ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला। जय हो। नव ज्योति जगाने वाला। ये ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। श्री राम यही, घन श्याम यही। श्री राम यही, घनश्याम यही। जग के मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, जय हो। श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्णा कृष्णा राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्ण कृष्ण राधे राधे। श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। हरि बोल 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 हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि हरि बोल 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 हरि बोल। जय श्री राधे राधे। जय श्री राधे राधे। जय श्री राधे श्याम राधे। जय श्री राधे राधे। जय श्री राधे श्याम राधे। राधे। जय श्री राधे श्याम राधे। जय श्री राधे राधे राधे। जय श्री राधे श्याम राधे। जय श्री राधे श्याम राधे। राधे। जय श्री राधे श्याम राधे। जय श्री राधे श्याम राधे। जय श्री राधे श्याम राधे। हरि ओम तत्सत। ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यम्। भृत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपोतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुण्डरीक व्यासाम्बरीश शुक शौनक भीष्म दाव्या रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादीन पुण्यानिमान परम भागवता नमः। आनन्दमानन्दकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्णस्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। ओम हंस भगवान समारंभां श्री निम्बार्क भगवान मध्यमां अस्मदाचार्य पर्यन्तां वंदे श्री गुरु परंपरा। अतुलित बलधामं स्वर्णशैलावदेहं धनुजवन कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकल गुणनिधानं वानराणाम धीशम रघुपति वंदे देवमुमापतिं सुरगुरुं वंदे जगत्कारणं वंदे पन्नगभूषणं मृगधरं वंदे पशूनां पतिं वंदे सूर्यशशाङ्कवहणिनयनं वंदे मुकुन्दप्रियम् वंदे भक्तजनाश्रयं च वरदं वंदे शिवं शङ्करम्। श्री राधे कृष्ण मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोड़ी जुग पाणी। जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतस् चार्थे सुभिज्ञ स्वराट तेने ब्रह्म हृदय आदि कवये मुह्यन्ति यत् सूरयः। तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा। धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। भक्ति भक्त भगवंत गुरु चतुर नाम वपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी मातु है, पिता मेरो घनश्याम, इन दो के चरणन में बारंबार प्रणाम। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा करुणालय भक्तवांछा कल्पतरु ब्रज पुरंदर नंदन नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया रास रासेश्वरी ब्रजपुरेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी श्री राधा रानी अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री गुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत, भागवत भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत, श्री राधा गोविंद भगवान का बारंबार वंदन करे समुपस्थित भागवत रस रसिक श्रोता बंधु भक्तिमती मातृशक्ति 100 गोटे के व्यासपीठ से आके हृदय में विराजमान श्री राधा गोविंद भगवान को बारंबार वंदन करे सब गोटे के राधे राधे प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। और सब गोटे बड़ा प्रेम भाव से भगवान के गुणगान करेत, नाम कीर्तन करेत, भगवान का नाम भजन करेत भागवत रूपी कथा रूपी यात्रा जे चतुर्थ दिवस में प्रवेश कर रहल छै और सब गोटे कथा में प्रवेश करी बड़ा प्रेम भाव से बोले प्रेम से श्री सदगुरुदेव भगवान की, आज के आनंद की जय हो। जय जय श्री राधे श्याम। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, लताओं में ब्रज की गुजारा करेंगे, लताओं में ब्रज की गुजारा। लताओं में ब्रज की गुजारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, लताओं में ब्रज की गुजारा करेंगे, लताओं में ब्रज की गुजारा करेंगे। बना करके हृदय में हम प्रेम मंदिर, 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 वही उनको झूला झुलाया करेंगे, वही उनको झूला झूला झुलाया करेंगे, वही उनको झूला झुलाया करेंगे, वही तुमको झूला झुलाया करेंगे। कन्हैया कन्हैया ओ, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया या कन्हैया पुकारा करेंगे, लताओं में ब्रज की गुजारा करेंगे, लताओं में ब्रज की गुजारा करेंगे। प्रेम से कहियो हरि बोल। जो रूठेंगे हमसे वो बाके बिहारी, जो रूठेंगे हम से वो बाके बिहारी, जो रूठेंगे हमसे वो बाके बिहारी, जो रूठेंगे हमसे वो बाके बिहारी, चरण को पकड़ के मनाया करेंगे, चरण को पकड़ के मनाया करेंगे, चरण को पकड़ के मनाया करेंगे। क्या करेंगे तो कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, लताओं में ब्रिज की गुजारा करेंगे, लताओं में ब्रिज की गुजारा करेंगे। उन्होंने नचाया था ब्रह्मांड सारा, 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 मगर अब उन्हें हम नचाया करेंगे, मगर उन्हें हम नचाया करेंगे। कन्हैया कन्हैया राधे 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 जय जय राम, राधे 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 जय श्री राम। कन्हैया आओर ओकरा जमकुंड में दऽ दियौ, जमलोक में खसा दियौ ओकरा। लेकिन जे भगवान के कीर्तन करैत हुए, जे भगवान के कथा श्रवण करै छथि, मंदिर तीर्थ यात्रा, साधु संत महात्मा के सेवा पूजा, माता पिता के सेवा पूजा, पति के सेवा, सास ससुर के सेवा, सत्कर्म, धर्म, हृदय में करुणा, प्रेम, श्रद्धा, परोपकार, व्रत इत्यादि करै छथि, दान इत्यादि करै छथि, मने जिनकर काज नीक में बीतै छनि, नीक समय में, सदुपयोग में, हुनका सब लगमे भूलो चूक से नहि जायब। खास कऽ के जे भगवान के नाम जापक छथि, तस्मात् संकीर्तनम नाम जगण मंगल मनहसाम, जे भगवान के नाम जप करे वाला छथि हुनका लगमे तऽ भूलो चूक से नहि जायब। हुनका देह में करेंट रहै छनि, करेंट धऽ लेत अहाँ सबके। यमराज अपना दूत के कहै छथिन जे अहाँ सबके तखन नौकरी छूटि जायत, कियाकि यमराज के दूत के नौकरी केना होइ छै? वैकेंसी निकलै छै, यमराजो वैकेंसी निकालै छथिन। सुनि लियौ, यमराज के दूत बनबाक हुए तऽ वैकेंसी के विषय में कहि दै छी। यमराज के दूत में नौकरी केना होइ छै? कहलखिन जे 100 जन्म लगातार पाप करै छै महाराज, कहियो जीवन में धर्म नहि होय। 100 बेर माने 100 जन्म, एहि बेर एलहुँ, ओहियो बेर पाप केलहुँ, फेर एलहुँ, फेर पाप केलहुँ, फेर गेलहुँ, फेर पाप केलहुँ। तऽ जे 100 बेर जमलोक के चलि जाइ छै जमपुरी, तऽ ओकरा तऽ सबटा देखल सुनल रहै छै, एतऽ कीड़ा मारतै, एतऽ ई पाप करतै तकरा एहि कुंडमे देल जेतै, ई फलाना पाप करतै तकरा एतऽ देल जेतै। तऽ 100 बेर जो जेल जाइ छै तऽ ओकरा तऽ सबटा बुझल रहै छै जे केना कोन पापके की सजा हेतै। तऽ यमराज ओकरे नौकरी दऽ दै छथिन। एकरा तऽ सबटा देखल सुनल छै, एकरा अलगसँ ट्रीटमेंट या अलगसँ ट्रेनिंग नहि देबऽ पड़त, 100 बेर एबे केलै, ओकरे दऽ दै छथिन। नहि तऽ अहाँ बुझियौ जे आदमीके जकरा कष्ट होइ छै जमलोकमे, वएहमे तऽ जमराजोके दूत रहै छै ने, ओकरो तऽ पापे कयल छै ने। अब जेलमे जकरा नियुक्ति छै, हमरा एक दिन एकटा जजमान कहलथि जेल घुमै लए जेबै झंझारपुरमे, हम कहलियै ले जेबै, घुमैयो लए जायब तऽ जेल किया घुमै लए जायब महाराज? एक गोटे कहलथि कनि हमर बाथरूम पहिले देख लियौ। हम कहलियै भगवती घर देखाउ कि बाथरूमे देख लियौ? पहिले भगवानक घर पहिले देखाउ कि पहिले जाके दंडवत प्रणाम हम बाथरूमे करू? नहीं छै, पहिले भगवान भगवती के लोग घर लऽ जाइ छथिन, हुनका प्रणाम करबै छथिन, हो गेलै नियम। हम जेल किया जाओ देखे ला? मोबाइल पर में देख लेबै हम। आ जहन जेल में पैर दैये देबै महाराज तऽ कोनो ने कोनो पाप हेतै तै पैर देबै ओहिमे। किया पैर देबै ओहिमे जाके? देखबाक हैत तऽ वृंदावन देखे के सेहनता करब, अयोध्या जायके सेहनता करब, हरिद्वार जायके सेहनता करब कि जेल घूमे ले जाब? हम कहलियै हमरा नहि जेबाक। यमराज के दूत अपना दूत सबसे कहै छथिन जे ऐसे नियम बना लिअ जे भगवान के भक्त है तो हुनका भूलो चूक से हुनका लगमे नहीं जाए। ओहि दिन से नियम बनि गेलै। तैं अजामिल सनक महापापी के भगवान उद्धार कऽ देलखिन। अजामिल के जीवन में तो एक बेर धोखा से भगवानक नाम लिएलनि। हम तऽ दिन राति रटै छी, लेकिन हमरा के बुद्धि नहीं बदलैए, कियाकि हम एहि पर विचार नहीं करै छियै, हम अपन व्यवहार के नहीं बदलै छियै। पूजा पाठ तऽ कए रहल छी, लेकिन पापो नहीं छोड़ि रहल छी। दुनू काज संगे संगे चलि रहल छै। दूटा डोल में पानि राखल छै, एकटा में बिसलेरी के पानि राखल छै, एकटा में गंदा नाला के पानि राखल छै। एक बेर एना के दियौ एक लोटा देह पर में, एक बेर एहिमे से दियौ एक लोटा देह पर में, जेहन पवित्र भऽ जाय पवित्र हेबै। इम्हर से पुण्य सेहो कऽ रहल छी। आ भले इम्हर से 5 लोटा अहाँ पानि ढारि देलियै देह पर में, निकहा पानि, इम्हर से एक एक गिलास देह पर देलियै तऽ गड़बड़ा गेलै ने। एक रति लोग गंदगी छीट देह पर पड़ि जाइ छै, पूरा उजर कपड़ा छै खूब सुंदर, आ ओहि पर में लोग एक रति गवैया जी के जेना सुंदर कुर्ता छै, एक रति पर इंक मारि दियौ तो पूरा उजर कपड़ा सुंदर नहीं देखेते, इंक टा देखेते, गंदगिए टा देखेते होता, अब पूरा सुंदरता के बिगाड़ देते हो, नहीं बिगाड़ दी छै? ठीक तहिना जीवन में धर्म सत्कर्म तो हम खूब कऽ रहल छी, एहिमे कोनो कमी नहीं छै। कलयुग में लोग खूब धर्म कऽ रहल छै, एतेक धर्म कऽ रहल छै जे हमरा सबके एहि महीना में कम से कम लगे 25 टा भागवत कथा कैंसिल केने हेबै। एहि महीना के बात कहि रहल छी। 3 टा कथा करबै, एहिसँ बेसी तऽ नहि करबै। 3 टा कथा में तऽ हरी शरीर के हालत खराब रहै छै। 3 टा कथा, 8 तारीख 24 दिन व्यस्त रहै छी, तैयो शरीरके हालत खराब रहै छै। हमरा लगे एहि महीनाके बात कहै छी हम। आइयो आइ सुतल रही, सुतलमे 3-4 टा फोन एलै। उठेलियै तऽ सरकार, कनि 24 तारीखसँ कथा कऽ दियौ। हम कहलियै, 1.5 साल पहिले कथा बुक भेलै, तोरा सबके तऽ पारे नहि लगैए और ई तत्क्षण एखन भऽ जाओ। एकर अर्थ छै जे खूब धर्म कर्म भऽ रहल छै, खूब भागवत कथा भऽ रहल छै, एहि सबमे कोनो कमी नहि छै, लेकिन लोक आहार और विचारके नहि बदलि रहल छै। जाबे ई भोजन जे जी लप लप जाबे नहि चेंज हैत, ताबे किछु केलासँ किछु नहि होला। आहार शुद्धो सत्व शुद्धिश्च। अपने विचार को बदलना है और खुद को पवित्र करना है तो पहले भोजन को पवित्र कर लीजिए। चाणक्य जी महाराज चाणक्य नीति में कहै छथिन, दीपो भक्षते ध्वांतम कज्जलम च प्रसूयते। दीप जड़ेलिए, अहाँ दीप जरेबियो तऽ अंधकार समाप्त भऽ जाइ छै। अंधकार तऽ समाप्त भऽ जाइ छै, लेकिन ओ दीप के टेमी पर जे हाथ देबै, ऊपर से हाथ कारी कऽ देत। तऽ कहलखिन, दीपो भक्षते ध्वांतम, दीपक अंधकार को खा लेती है, इसलिए कज्जलम च प्रसूयते, काजल को जन्म देती है। काजल कतऽ से निकलै छै? ओहि लौम से। यदन्नम भक्षते नित्यम, जिस प्रकार का अन्न हम रोज खाएंगे, जायते तादृशी प्रजा, उसी प्रकार का मन और उसी प्रकार की संतानें जन्म लेगी। अन्न पर विचार छै, आहार पर विचार छै। अरे, जखन पानि पीलासँ वाणी बदलि जाइ छै, पानि चेंज भऽ जाय हमरा अहाँके, कतहु बिसलेरीके पानि तऽ कतहु कल वाला पानि। हमसब गेल रही पटना भागवत कथा करै लए। होइ की छै, आब जे घरमे अहाँ नहि रहै छियै, कल गरेने छियै आ ओ महाराज ओ सालमे कहियो एक बेर उद्घाटन हेतै, तऽ ओकर पानि बढ़िआँ नहि रहै छै, चलायमान नहि रहै छै, पानि बड़ा दूषित रहै। पहिलुके दिन जे पानि एलै अहाँके, तऽ जेकि हमसब तऽ गाम घरके लोक छी, सामान्य लोक छी, ओहिमे से दुर्गंध निकललै। तऽ हमसब कहलियै, पानि पीबै योग्य नहि है। तऽ गविया जी महाराज बजेलखिन ओहि जजमानके, कहलखिन जे ई पानि पीबा योग्य नहि है, एकरा चेंज कऽ दियौ। तऽ अहाँके ओवर स्मार्ट रहै, ओ कहलखिन, हम 32 फिल्टर लगेने छियै, अहाँ केना कहि देलियै जे पानि खराब छै? हमर ई जे कल गाड़ल है समरसेबल, ताहिमे हम 32 फिल्टर लगेने छियै। तो बात के नहि मानलकै। हिनका कनि रहै छनि, ठंडा पानि पीबैके आदत छनि, हिनकर शरीरोमे सेट छै। तऽ कहलखिन कनि, तऽ ओ तते प्रवचन सुना देलकनि, एहिसँ फलाना रोग भऽ जाइ छै, हमसब तऽ कहियो फ्रिज रखिते नहि छी, रखनहियो छी तऽ ओकरा ऑन नहि करै छी, एवं क्रमे। तऽ ओ पटनामे कए बेर भागवत कथा भेल छै, तऽ संजोगसँ एकटा प्रेमी लोक भेटला, तऽ ओ हुनका कहलियनि, तखन ओ डेली जे छै से बिसलेरीके, जेना अहाँ एहिठमा आबि रहल अइ तहिना व्यवस्था कऽ देलखिन। लेकिन ओ घरबारीके नहि केलकै। पटनामे रही हमसब, कए ठाम अपने व्यवस्था करै छी हमसब, लेकिन तैयो कतहु एहन होइ छै जे होइते नहि छै व्यवस्था, कियाकि सबठाम व्यवस्था नहि छै बिसलेरी वाला। अब चापा कलके पानि पीबू तऽ आवाजे चेंज भऽ जाइ छै। तऽ जखन पानि पीलासँ व्यक्तिके आवाज बदलि सकैए, तऽ अन्न खेलासँ लोकके मोन केना नहि बदलि सकैए? नहि बदलतै? गलत कहै छी? कनि मूड़ी डोलबियौ कनि। तो जखन पानि से व्यक्ति के, पानी से वाणी बदल सकती है, तो अन्न से मन काहे नहीं बदल सकता है? क्यों नहीं बदल सकता है? तैं अन्न पर बड़ विचार छै। पहिलुका लोक सब कतऽ खायब, ककरा हाथसँ खायब, ओ अन्न केहन छै, ताहि पर बड़ विचार करै छलखिन। अखनो बूढ़ पुरान विचार करै छथिन ओहि चीजके। सबठाम ओ नहि खा लेता। भले ओ वैष्णव नहि छथिन, लेकिन ओ कतहु चाय नहि पी लेतथि, कतहु पानि पी नहि पी लेतथि, सबक हाथसँ नहि। तऽ ई धर्मशास्त्र एहि बातके, ई कोनो गलत विचार नहि छै जे लोक तऽ कहि दै छै, हँ, बड़का बिटंडी भेला, सबक हाथसँ नहि पीबै छथि, लेकिन ई बात नहि छै, ओ नीक नियम छै। कोरोना बीमारी जखन एलै, तखन लोकके बुझेलकै ने, कोरोना बीमारी की छियै? छुआछूते छियै ने। एक दोसरके सम्पर्कमे एलासँ बीमारी भऽ गेलै कि नहि भऽ गेलै? तऽ कहलकै, आब सम्पर्के समाप्त करू। बरके कनियासँ सम्पर्क समाप्त भऽ गेलै। बर जे एथिन नौकरी कऽ के बाहरसँ, तऽ पत्नी कहै छलखिन, सीढ़िए तरमे रहू, ओते बैसल, ओते सब व्यवस्था कऽ दै छी, भीतर नहि आबि सकै छी। किया नहि भीतर आबि सकै छी? तऽ हमर बच्चा है घरमे, अहाँ केना आबि जेबै? अपना पतिके कात कऽ देलखिन। पतिके कात करैके तात्पर्य ई नहि जे ओकरा जीवने समाप्त भऽ गेलै, जे ई बीमारी पूरा घरमे नहि सबके पसरि जाय। छोट बच्चा है, हमर साउस छथि, ससुर छथि, सब छथि, धीरे धीरे बढ़ि जेतै महाराज। ताहि दुआरे आहार पर बड नियंत्रण छै। ब्रह्मा जी के पुछलखिन एक गोटे, जखन अहाँ दुनिया में सबके बराबरे बनेलिए हैं, सबके देह में रक्त खून एके रंग दिलिए हैं, तखन सबके सोच अलग अलग किया भऽ गेलै? जेना माता पिता संतान के जन्म दै छथिन, 5 संतान 5 तरह किया भऽ जाइ छै? कहलखिन देखबै जाके जीवन में विचार करबै, पांचों के रुचि अलग अलग छै। ककरो भिंडी नीक लगै छै तऽ केओ कहत परोड़ हमरा नीक लगैया, ककरो महाराज भट्टा नहि नीक लगै छै तऽ ककरो भट्टा बड पसन्द छै। एकर अर्थ छै जे अपन अपन रुचि के अनुसार जे लोग भोजन करै छै तैं ओकर मन बदलि जाइ छै, तैं ओकर स्वरूप बदलि जाइ छै, तैं ओकर व्यवहार बदलि जाइ छै। आहार शुद्धो सत्व शुद्धिश्च, आयुर्वेद कहै छथिन ताहि दुआरे पवित्र भोजन करू, भगवान के अर्पण कऽ के भोजन करू। ब्रह्मार्पणम ब्रह्म हविर्भिः, भगवान का दिया हुआ अन्न भगवान को समर्पण किए बिना ग्रहण नहीं करना चाहिए। जाबे भगवान के अर्पण नहीं हेतनि तो अन्न में दोष रहे छै। अर्पण भऽ गेलनि, हे ठाकुर जी ई भोजन अहाँ अपने के भोग लगेबियो, त्वदीयम वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पितम, जाके लोग भावना से ओ करै छथिन तो अन्न शुद्ध भऽ जाइ छै, अन्न पवित्र भऽ जाइ छै। तऽ भगवान के भोग कोन वस्तु लगेबै? तऽ जे पहिले से पवित्र रहतै वएह वस्तु ने भोग लगेबै ना। होटल में जाके बैस के खेबै तो तहाँ त्वदीयम वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पितम करबै? नहीं करबै, कियाकि ओहि प्लेट में कए बेर लोक भोजन कऽ चुकल छै, वएह प्लेट में अहाँ भोजन कऽ रहल छी। ओ अन्न कए बेर झूठ भऽ चुकल छै, ऐंठ भऽ चुकल छै, टेस्ट कयल हेतै, फेर वएह खा रहल छी। तो नहि स्थान पवित्र छै, नहि ओ अन्न पवित्र छै, और अहाँ अपन नहि कऽ रहल छी। भोजन केनाइ यज्ञ छियै। भोजन केनाइ ई नहि जे पेट भरा छियै। भोजन की छियै? यज्ञ छियै। यज्ञ की छियै? अग्नि में हवन करै छी, हम आहुति प्रदान करै छी। ठीक तहिना भगवान नाभि कमल में छथिन। एतऽ ई जे पेट है, एहि पेट में जठर अग्नि निवास करै छथिन, जकरा जठराग्नि कहै छै। कयल जाइ छै कौर खा के आहुति देल जाइ छै। शास्त्र में लिखल छै पंच कबल करी जेवन लागे। दशरथ जी के जे बरियाती एलखिन मिथिला में, राम जी के बरियाती जे एलनि दशरथ जी संगे, तो सब जे भोजन करे ले बैसलनि तऽ पहिले पंच महायज्ञ पंच 5 बेर आहुति प्रदान कऽ के तखन भोजन प्रारंभ के। ओ पंच आहुति की छियै? देलखिन हँ शास्त्र में कि भोजन जखन ओ केनाइ प्रारंभ करै छियै तऽ 5 कौर छोट छोट खेबाक चाही। मंत्र छै ओकर ओम प्राणाय स्वाहा, खेलिए एक बेर मंत्र भरियो, ओम व्यानाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा। ई आहुति छी। जेना चूल्हा पर जखन बर्तन में अहाँ अधन दऽ के ओहिमे अन्न दै छियै, चाउर दै छियै, लगबै छियै, ओहिमे सीधा लगबै छियै, तऽ 5 बेर व्यक्ति चूल्हा पर में अग्नि में आहुति दऽ दै छलखिन। पहिले दै छलियै ने, आगिमे दालि चढ़ेलहुँ तऽ दालि कनि दऽ देलहुँ, अग्नि देवता के पहिले समर्पण कऽ देलियै, तऽ भोजन ओतऽसँ पवित्र भऽ कऽ अबै छलै। रसोई घर कतऽ होइ छलै? तऽ जे घरमे भगवतीके घर होइ छलनि वएह घर रसोई घर होइ छलै। एहि दुआरे जैनसँ दुनू घरके एक कयल रहै छलै जे भगवती घर द्वारे लोक चप्पल पहिर के एहिमे नहि जायत, भगवती द्वारे एहि घरमे लोक ऐंठ कुठ नहि करत, भगवती घर द्वारे लोक पवित्रतासँ रहत। लेकिन आइ पवित्रता छै? जूता चप्पल पहिर कऽ अहाँ रसोई घरमे प्रवेश कऽ गेलहुँ, जकरा जे मोन भेलै ततऽसँ उठा कऽ लोक खा लेलक। रसोई बनि रहल है, ओ चूल्हे पर से अपन लोहिए से टेस्ट भऽ जाइ छै डायरेक्ट, नुनगर चौकी चहटगर से देख लै। ताहि कारण अन्नमे दोष आबि गेलै। अन्नमे दोष एलै तऽ मन बदलि गेलै। तऽ एहि सब चीजके केना त्रुटि समाप्त हेतै? तऽ जखन व्यक्ति भगवानके कीर्तन करैत सब काज करतै, अपने आप दोष ओकर समाप्त भऽ जेतै। भोजन बनबै लए जाउ, भगवानके नाम कीर्तन। एकटा प्रेम निधि नाम के बाबा छथिन मिथिला में, कर्णपुर में। ऐसे हमरा लगे 2012-13 ईस्वी के बात छै, ओ कथा करे लए आयल रहथिन कर्णपुर में, हरेल में। तऽ भोजन अपने बनबै छलखिन माताजी। महात्मा जी पूरा लौ लश्कर रहै छलनि, संगीतज्ञ सब सब छलखिन, लेकिन ओ व्यास जी अपन भोजन अपने बनबै छलखिन। हम जे ओतऽ गेलहुँ, बलराम जी के उपनयन होइत रहनि, ओहि समयमे हम कर्णेपुरमे रही, हमहूँ सब रही, जप्पीमे गेल रही। ओहि टाइममे कथा नहि कहैत रहियै, तऽ जप करैमे व्यास जी समय गेल रही हम। हुनका जे गेलियनि देखैके लेल तऽ ओ अहाँके थारीमे लऽ कऽ चाउरके बिछैत रहथिन। चाउरमे जे कंकर तंकर रहै छै, तऽ एक एकटा चाउरके गानि कऽ ओ सीताराम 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 सीताराम, एक एक दालि एक एक चाउरके गिनती कऽ कऽ भगवानक नाम लऽ कऽ ओ बिछै छलखिन हेँ। आ तखन फेर बर्तनोमे दै छलखिन ओहिना सीताराम सीताराम, एक मुट्ठी देलहुँ सीताराम। अपना सब ओहिठमा धान गहूँम जोखल जाइ छलै, राम ही राम एक, राम ही राम दू, राम ही राम तीन, राम ही राम चारि। किया कयल जाइ छलै? बकलेल लोक सब रहै की? आइ बड बुधियार लोक भऽ गेलै, पहिलुका लोक सब बेवकूफ रहै? नहि, पहिलुका लोक सब परम ज्ञानी छलथि। पुर नर नारी शुभग सुचि संता, धर्मशील ज्ञानी गुणवंता। ओ बुझै छलखिन जे हमरा नियर के गृहस्थ जीवन में भजन नहि कयल हैत, हम जखन टाइम निकालब जे एक घंटा बैस कऽ भजन करब से नहि हैत, कियाकि गृह कारज नाना जंजाला अति अति दुर्गम शैल विशाला। भजन करै लेल झोरी माला लऽ कऽ बैसब, पाहुन आबि जेता, अतिथि अभ्यागत आबि जेतै, घरेसँ अहाँके चूल्हा लग सब आवाज आयत, जीर सैद गेलै जल्दीसँ लऽ कऽ, नून सधल छै, आ झोरी माला लऽ कऽ बैसल छी, जल्दी लऽ। आब अहाँके ध्यान टूटत, तऽ तखन केना गृहस्थ जीवनमे भजन हेतै आ केना भवसागरसँ पार हेबै? तऽ कहलखिन सबटा काजो करैत रहू आ भगवानक नामो लैत रहू। एहि ई नहि अलगसँ टाइम सेटिंग करैके नहि काज छै। चाहे बाथरूम गेलहुँ तैयो भगवानक नाम, चाहे स्नान करै छी तैयो भगवानक नाम, आ चाहे कपड़ा धोइ छी तैयो भगवानक नाम, चाहे भगवती घरमे छी तैयो भगवानक नाम, चाहे चलि रहल छी, बैस रहल छी, उठल छी, खाइ छी, पीबै छी, हरेक काज करैत सीताराम सीताराम करू, राधे राधे करू। यदि अहाँ ई काज करबै महाराज तऽ अहाँके अलग से निहारऽ नहि पड़त, अहाँके अपने आप जीवनमे धर्म होइत रहत, कीर्तन होइत रहत। गोस्वामी बाबा कहै छथिन ने, करते कर्म करो विधि नाना, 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 मन राखो जहाँ कृपा निधाना, मन राखो जहाँ कृपा निधाना, करते कर्म करो विधि नाना, करते कर्म करो विधि नाना, मन राखो जहाँ कृपा निधाना, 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 करते कर्म करो विधि नाना, करते कर्म करो विधि नाना, कर से कर्म करो विधि नाना, कर से कर्म करो विधि नाना। कर से कर्म करो। इन्हें कहै छथिन कर्म के त्याग कऽ दियौ अहाँ। कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। भगवान तऽ कर्मे करै लए कहै छथिन, कियाकि बिना कर्म के ने संसार में कोनो काज नहीं हैत। धर्म और कर्म ये दोनों चीज, लेकिन धर्म युक्त कर्म हेबाक चाही, पाप युक्त कर्म नहीं। कर्म करै लए कहै छथिन, कर्म ही पूजा है, लेकिन कोन कर्म ही पूजा है? तऽ जे धर्माचरण से युक्त हो एहन कर्म पूजा छियै। ई नहि धर्म के त्याग कऽ के अहाँके जे मोन हैत से कऽ लेबै तऽ फेर अपराध लागि जायत। कर्म करैत रहू, संसारके सभटा काज करू, अहाँके जे जीवनके कर्तव्य ओ कर्तव्यके पालन करू, लेकिन भगवानके त्याग कऽ के नहि, भगवानके स्मरण करें। यशोदा मैया केना काज करै छथिन? यानी यानी हि गीतानि तदबाल चरितानि च, यानी यानी हि गीतानि तदबाल चरितानि च। यशोदा मैया काजो करै छथि आ खूब कीर्तनो करै छथि। गोपी सब गोबर जाइ छथिन उठबै के लेल, खूब कीर्तन करै छथिन। चिपड़ी पथै छथि, गोढ़ा ठोकै छथि, भगवान के नाम लै छथि। गाय के दूध दुहैत रहै छथि, राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे। रसोई बनबैत रहै छथि, भगवान के भजन करैत रहै छथि। तऽ गोपी सनक प्रेम भऽ सकैए ककरो? जकरासँ व्यक्तिके प्रेम भऽ जाइ छै ओकरा लोक दिन राति याद करै छै। तऽ प्रेम भगवानसँ करू खूब मोनसँ, आ जे जे करैत रहू हुनकर याद करैत रहू, ध्यान करैत रहू, कियाकि वएह टा काज देता। अजामिल के उद्धार केलखिन हँ। आगूके प्रसंगमे प्रचेतागणके एकटा पुत्र भेलनि जिनकर नाम छनि दक्ष प्रजापति। ई वएह दक्ष प्रजापति छै महादेव के ससुर, जिनका आत्मग्लानि भेलनि जे हम बड पैघ अपराध केलहुँ, तऽ शरीर के त्याग केलनि, पुनर्जन्म हिनका भेलनि। ई प्रजा के सृष्टि के लेल अनेक संतान के जन्म देलखिन, लेकिन नारद बाबा सबके बाबाजी बना देलखिन। नारद जी सबके जखन बाबाजी बना देलखिन तऽ बड़ा कष्ट भेलै। बेटा के जन्म दे में, पालन करे में बड़ा कष्ट होइ छै। नारद जी असली महात्मा नहीं छिया। अगर वो महात्मा होते तो हमर बच्चा सबके बाबाजी नहीं बनेबते। श्राप दऽ देलखिन नारद जी के, अहो असाधो साधु नाम साधु लिंगेन नस्त्वया। अहाँ साधु नहीं छी, अहाँ केवल साधु के बाणा बना के लोक के ठकै छी, ढोंग छी। अहाँ तऽ केवल प्रपंच कऽ रहल छी लोक के ठकै के लेल। महात्मा के वेश बना लेने छी, बस भऽ गेलै, अहाँके कोनो लक्षण नहि। श्राप दै छी अहाँके हम, ऐसे ही जगत में कतौ 2 घड़ी से बेसी नहीं टिकब। 2 घड़ी से बेसी अहाँ कतौ रुकिए नहीं सकै छी। 2 घड़ी मने 48 मिनट। आ मंत्र दै में तऽ घंटा 2 घंटा लगै छै। ऐसे मंत्रे नहि देल हैत, आवाजिए नहि बनायल हैत कखनो। तऽ देवर्षि नारद जी श्राप को स्वीकार कऽ लेलखिन। भगवान के कृपा छियनि। महात्मा से कोनहियो बेसी ककरो चक्कर में नहीं रहबाक चाही। बेसी प्रेम त्रेम के चक्कर में नहीं जाए, फंस जाए लोग। हाँ, महात्मा से कर कर बोल किया होइ छै से पता है। उपनिषद में एकटा महात्मा जी के नोत देलखिन जजमान चेला के लग। ओ जे प्रशंसा कऽ देलखिन, सजमनि भुजल बड नीक छै। आब अहाँ जे चीज प्रशंसा कऽ देलियै या जे अहाँके सब्जी बढ़िया लागि गेल, अहाँ ओकरा खाली कऽ रहल छी, आब सधायब एकरा, तऽ सजमनि भुजल लऽ कऽ ठाढ़ रहत अहाँके सामनेमे। सजमनि भुजल के मतलब बड नीक लगलै कि सजमनि भुजल दऽ दियै करकरा के, दोसर चीज नहि खाउ। हैं रमझुमनी के भुजिया बड नीक, वएह लऽ कऽ भात सधा देलियै तऽ भाते अरिया लऽ कऽ ठाढ़, आगुओ खेबै कि इएह टा। यदि अहाँके पूरी नीक लागि गेल तऽ देखबै पूरी लऽ कऽ मुस्तैज, रसगुल्ला नहि खाउ तऽ नहि नहि एकटा आओर लियौ ने। ई लोक कहै छै स्वभाव। आओ महात्मा जी तऽ बड़ा रुचि से प्रेम से पेलखिन। आब जजमान हुनका अहाँके महीने महीने नोत देबऽ लगलै। आ महात्मा सबके भोजन व्यवहार सबटा अपना अनुकूल रहै छनि। जजमान जखने करथिन तऽ कनि विशेष बृहत हेतै, नहि हेतै? हमसब रसोइया जी के लऽ कऽ किया चलै छी? अपना जे मोन हैत, जतनी मोन हैत उतनी खायब, केओ जबरदस्ती नहि खुआ सकै। आ जखने जजमान कहाँ छोड़ि दियौन, गुरुजी सबके देखै छलियै। आ ओ जजमान सब एक तऽ मोन माहौर रहै छलै जे हम कहियो कथा नहि सुनलहुँ, सब दिन बाबाजी सब खेनाइए बनबऽ पड़ैए हमरा। मोनक बात तऽ हमसब बुझै छियै ने। ई सब सुनते कथा हमरा खेनाइ बनबऽ पड़ैए। एक तऽ मोन ओहिना माहौर, आ ताहि पर से तिलकोर केना नहि देबै, आलूके तरुआ केना नहि हेतै, तरकारिए हेतै तऽ एकटा केना हेतै। हमरा सबके देखियौ जाके एकटा बनै छै। आइ शनि छलै, भगवानके खिचड़ी प्रसाद भोग लगलै। ऐश मौज करै बला थोड़े सम्प्रदाय छियै महाराज। ऐश मौज करबाक है तऽ गाम पर मे ऐश मौज करो। ई तऽ धर्म साधन छियै, भक्ति मार्ग छियै। 4 घंटा बैसऽ पड़ै छै, ओहि अनुकूल अहाँके आहार देबऽ पड़त। ततेक तंग कऽ देलकनि ओ। एक दिना गेलखिन नोत खाय लए, जजमान पुछलखिन सरकार केहन छै भट्टा अदौरी? कहलखिन एकदम घटिया छै, एक रत्ती बढ़िया नहि। अच्छा आलुए कोबी लिअ, ई तऽ आओर बेकार छै। भात एते मोटगर के, अच्छा एकदम एक नंबर बासमती रहे। हरेक चीज के दूसि देलखिन। बेचारा के मोनो बड़ा कष्ट भेलै। अहाँके उचित बात कहि दियौ तऽ कष्ट भऽ जाइ छै। अगर उचित कहैत रहियौ, पोल्हा पोल्हा के रखने रहू जजमान सबके, ओ जे छै से आगे बड़ा। आ चेला जे खाइत रहथिन हुनका बड़ा नीक लगलै। ओ कहलखिन गुरुजी के की भऽ गेलै? एक नंबर बासमती चाउर रहे, एक नंबर राहड़ी दालि रहे, एक नंबर आलू कोबी के सब्जी रहे, एक नंबर भट्टा अदौरी रहे, सबटा चीज तऽ एक नंबर रहे, अमृत सनक एहन तऽ भेटतो नहि अछि आश्रम पर मे। रास्ता में एलै तऽ चेला, गुरुजी एना किया, एना किया तमसा गेल? कहलखिन ओ ई जे नोतक चक्कर में पड़ब तऽ भजन कीर्तन सब बंद भऽ जायत, ताहि दुआरे आइ जे ओकरा मना कऽ देलियै ने, आब काल्हिसँ नोत नोत नहि देता। भजन करब कि भोजने करब सब दिन? ओहि दिन सुनोते देनाइ बंद कऽ देलकै ने। तैं देलखिन शास्त्रमे भगवानक स्वभावके विषयमे लोक पता कऽ सकैए, लेकिन संत के चिन्हनाइ बड़ा कठिन छै। संत के लोग नहीं चिन्ह सकैए। गोवर्धन जी में राम रतन दास जी महाराज परम आदरणीय संत शिरोमणि काठिया बाबा रहै छलखिन हँ। हमरे सबके संप्रदाय के, निम्बार्क संप्रदाय के परम संत रहथिन महाराज। ओ हरदम घूमैत रहै छलखिन हँ। हुनकर अपन गाय तक संगमे रहै छलनि हँ, कियाकि ओ देसी गायके दूध पीबै छलखिन हँ, दोसर कतहु किछु नहि, ककरो दोसरके हाथसँ नहि। अन्न भोजन करे कलामे केओ देख नहि सकै, खास कऽ कऽ महिलाके तऽ बिल्कुल एंट्री नहि। महात्मा छथिन तऽ महात्माके तऽ देलखिन हँ जे काठके यदि लकड़ी यदि स्त्रीके छै, मने काठक यदि स्त्री बनल छै, तकरो नहि छुबाक चाही। असली सद्य लगमे के जाय? कियाकि महाराज बलवान इंद्रिय ग्राम विद्वान समपि कर्षति, भागवत में देलखिन अपना माँ के संगे, अपना बोहिन के संग या कोनो भी परस्त्री के संग व्यक्ति के एकांत में नहीं रहबाक चाही, कियाकि ये इंद्रिय पर में विश्वास बड़ा कठिन छै। माता ससुरा दुहित्रा च, बेटियों के संग एकांत में नहीं रहबाक चाही। यदि अहाँ जवान भऽ गेल छी तऽ बड़ा मर्यादा छै महाराज, कियाकि इंद्री के कोनो ठीक नहि छै। जखन ब्रह्मा जी पर मे काम सवार भऽ गेलनि तऽ सरस्वती पर आकृष्ट भऽ गेलनि, सामान्य व्यक्ति के की भऽ सकैए? काठिया बाबा ताहि दुआरे ओहिना चलै छलखिन। हुनकर एकटा चेला रहथिन गरीबदास, जहिना नाम गरीबदास तहिना गरीबदास। हुनकर सबटा भोजन बनेनाइ, अर्घा पंचपात मजनाइ, वस्त्र प्रक्षालन करनाइ, सब किछु। एक बेर वृंदावन में अहिना हुनकर खालसा खसलनि और सबटा बात विचार ओतऽ भेलै, अहाँके रसोई तसोई बनलै। एकटा बंगाली महिला रहथिन। महिला सबके विशेष इच्छा रहै छनि जे की भऽ रहल छै कनि देखिए, तऽ नहि हेतै तऽ टाटो फाड़ि कऽ कनि हुलकी दैए दियै। चारू दिससँ पर्दा लागल रहै तऽ नहि भेलै देखल, तऽ टाटके चीर देलकै आ तखन देखलकै की बनै छै। भातो दालि जे बनैत रहतै तकरो सेहनता रहै छै कनि देखिए, भातो दालिके देखिए। बुझि गेलखिन महाराज। हुनकर तऽ नियम रहनि जे कोनो स्त्रीके दृष्टि नहि पड़ै ओहि परमे। भगवान के भोग लगलनि, जाकि सामने में एलनि तऽ त्रिकालदर्शी रहथिन, बुझि गेलखिन, सबटा टाट के उजाड़ि देलखिन और वह लाठी लऽ के चेला के लगेलखिन मारत, उधेस देलखिन। और ओहि दिन जयपुर के राजा अबैत रहथिन महात्मा जी के दर्शन करे ले, जे सुनै छियै काठिया बाबा त्रिकालदर्शी छथि, महात्मा जी के दर्शन करे के लेल। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। श्री राम महाराज छोड़ दियो, बैसो। श्री राम जय राम जय जय राम, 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 जय जय राम जय जय राम। बड़ा प्रेम से मार सबटा उजाड़ि देलखिन, ततेक मारलखिन चेलाके लोकके लगलै जेना एहि चेलाके प्राण समाप्त भऽ जेतै। महाराज, ओ जे राजा एलखिन, कहलखिन, कहू, एहन बाबाजी लगमे के जाय? एकरा तऽ एगोटा संस्कारे नहि छै, एगोटा लक्षण बढ़िआँ नहि छै। दूरेसँ अपन जे छै से अपन घुमि गेला। फेर गरीबदास तमसा गेलखिन, जाकऽ ध्यानमे बैस गेलखिन। गरीबदास फेरसँ सबटा बर्तन बासन मजलनि, फेरसँ टाट सजेलनि, फेरसँ अग्नि प्रज्वलित कऽ कऽ फेरसँ भोजन तैयार कऽ कऽ भगवानके भोग 4 बजेमे जाकऽ भोजन देलखिन। भोजन कऽ लेलखिन। आन दिन भोजन छोड़ि दै छलखिन, जे छोड़ल भोजन चेला करै छलखिन। ओहि दिन जे टा रहै से सबटा खा गेलखिन। ओ जे बर्तनमे बनल रहै दुनू आदमीके, से ओहि दिन सबटा पारस मांगि मांगि जे टा रहै से चाटि पोछि के एकटा दाना नहि छोड़लखिन। गरीबदास के भुखले रहऽ पड़लै। भोजन केलाके बाद शयनमे गेलखिन। गरीबदास साहेबके चरण देबऽ लगलनि, आँखिसँ नोर बहि गेलनि गरीबदासके। उठि कऽ बैस गेलखिन। हे गरीबदास, नाटक करै छह तू? कहलखिन, नहि गुरुजी, आइ हमरा द्वारे अहाँके भोजनमे विलम्ब भऽ गेल। अहाँके अवस्था वृद्ध शरीर है और हम अहाँके मर्यादा नहि बुझि सकलहुँ, हमरा क्षमा कऽ दिअ। तुरंत उठि कऽ हृदय से लगा लेलखिन। कहलखिन, गरीबदास, तू परीक्षामे पास भऽ गेल। तोर हम परीक्षा लै छलियै। आइ अगर तू चलि गेल रहिता तऽ हम श्राप दऽ दितियौ तोरा, लेकिन तू नहि गेला। मांग, तू की लेमा? जेल मंगमा से हम दै लए तैयार छियौ। त्रिकालदर्शी रहथिन। गरीबदास कहलखिन, सरकार, अहाँ सने गुरुजी भेट गेला, हमरा की चाही? नहीं नहीं, तू जे इच्छा हो मांग ले। कहलखिन, सरकार, बस एकटा आशीर्वाद दिअ, ये मृत्यु के समय में अहाँके हमरा दर्शन हुए और हमरा राधा गोविंद भगवान के प्रत्यक्ष दर्शन हुए, और कोनो चीज। एके साल के बाद से हुनका बुखार धेलकनि। आब स्थिति मरणासन्न भऽ गेलै। चेला सब आबि कऽ कहलखिन, सरकार, गरीबदास जा रहल छथि। पहुंच गेलखिन बाबा। गरीबदास, कष्ट भऽ रहल है? कहलखिन, कोनो कष्ट नहीं है बाबा। तऽ नहि, यदि कष्ट होइए तऽ कहू तऽ हम ठीक कऽ दी। तऽ नहि नहि, बस अहाँ चरणामृत हमरा अपन दऽ दिअ। तऽ चरण धो के चरणामृत देलखिन, अपने से देलखिन अपन चरण धो के। जा कि ओ चरणामृत पिलखिन महाराज, देखलखिन गरीबदास, सामने में राधा कृष्ण भगवान ठार छै प्रत्यक्ष सामने। कहलखिन, गुरुजी, अहाँके कृपा से हम भगवान के दर्शन कऽ रहल छी। कहलखिन, और किछु चाही अहाँके? कहलखिन, नहि सरकार, अब किछु नहि चाही। तत्क्षण प्राण हुनकर छूट। ई होइ छनि संतक स्वभाव। संत और भक्त के के चिन्ह सके? क्षणे रुष्टा क्षणे तुष्टा, रुष्टा तुष्टा क्षणे क्षणे। महादेव जकाँ गुण होइ छनि तऽ महादेव के केओ चिन्ह सकै छनि? तहिना संतो के चिन्हनाइ बड़ा कठिन होइ छै महाराज। तऽ देवर्षि नारद जी के श्राप दऽ देलखिन, लेकिन देवर्षि नारद बाबा एक बेर नहि किछु कहलखिन। तखन दक्ष प्रजापति के बुझा गेलनि जे देवर्षि नारद बाबा असली महात्मा छै। महात्मा के स्वभाव केहन होइ छनि? साधु चरित शुभ चरित कपासु। रुइया जकाँ स्वभाव होइ छै। रुइया में आगि लगा दियौ, दीप जरा लिअ। रुइया के अहाँ कपड़ा बना लिअ। रुइया से तोशक भरि लिअ तऽ अहाँके जे छै से जाड़मे काज। रुइया कॉटन के पवित्र वस्त्र बना लिअ, गर्मीमे काज। रुई के जे छै से सबके उपयोगिता रहै छै। ठीक तहिना महात्मा से साधु ते हो न कारज हानि। एहि जगत में ककरो हानि नहि भऽ सकै। दक्ष प्रजापति 60टा बेटी के जन्म देलखिन और यह बेटी के वंश में देवता, दानव, मानव, पशु, पक्षी, गाछ वृक्ष, गौछ, बिच्छू, सांप, घोड़ा, बकरी, बाघ, सिंह, जतेक जीव चराचर छै से दक्ष प्रजापति के बेटी के वंश में प्रकट भेलखिन। माने मनुष्य के पेट से बाघ सिंह जन्म लेलकै। इस सृष्टि के प्रारंभ रहे, बिच्छू के जन्म भेलै, चुट्टी पिपरी के जन्म भेलै। हरेक जीव के निर्माण भगवान दक्ष प्रजापति के बेटी के कोख के द्वारा करा देलखिन। अहाँके तैं जतेक देवता, दानव, मानव सब देखै छियै, जतेक जीव जन्तु, हम सब एके माता पिता के संतान छी। ई तऽ एतऽ एलाके बाद जकर जकर जेहन गुण स्वभाव रहै, ताहिके अनुसारे जाति जाति, वर्ण वर्ण इत्यादि बाँटि देल गेलै। एके धागामे सबके नहि ने राखल जा सकैए। अहाँ सोचियौ, गाममे एकेटा टोल होइतै तऽ तखन तऽ सबके कहै छै महाराज, स्त्रग्ने पुरखे नोत करऽ पड़तै, नहि करऽ पड़तै? तैं छोट छोट टोल बनल छै। स्त्रग्नो पुरखे करऽ पड़त तऽ टोले भरि। यदि पूरा गाम रहितै तऽ सोचियौ, गरीब लोकके की होइतै? धनिक लोक के तऽ काज चलि जेतै महाराज। यदि सोजनी रहिते खूब नंबर 5 5 गाम एके रंग, तऽ लोक तऽ नोते नोते दे दे जे से बिका जेतै। हरेक चीज भगवान के जे संरचना छनि ओ महाराज भगवान के उत्तम छनि। ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, ई जे भगवान बनेलखिन है ओ भगवान गलत नहीं केलखिन। आब अहाँ अपन गुण स्वभाव से जीवन में साधना करू, आगू बढ़ू। भीमराव अम्बेडकर जी संविधान लिख देलखिन, तऽ भारतीय संविधान तऽ ककरो संगे पक्षपात नहि करै छै महाराज, सबके समान अधिकार देने छै कि नहि देने छै? अहाँ चाहे स्त्री छी, पुरुष छी, कोनो भी जाति के छी, अहाँ विद्या के बल पर में समाज में प्रतिष्ठा प्राप्त कऽ सकै छी। राम प्रवेश राम चमार जाति के कलेक्टर भऽ गेलखिन, तऽ लोग हुनकर इज्जत केलकनि कि नहि केलकनि? एपीजे अब्दुल कलाम मुसलमान छलखिन, हुनकर लोग इज्जत करै छलनि कि नहि? द्रौपदी मुर्मू जी अखन राष्ट्रपति छथि, हमर अहाँके देश के प्रथम नागरिक छथि, आदिवासी छियै, तऽ हुनकर लोग इज्जत करै छनि कि नहि, सम्मान करै छनि कि नहि? एकर अर्थ छै भारत के जे कानून छै, भारत के जे संविधान छै, उत्तम संविधान छै। भारत के जे महाराज राज व्यवस्था छै, वर्ण व्यवस्था छै, उत्तम छै। दक्ष प्रजापति के वंश में आगू आबि के एक से एक महाराज देवता दानव इत्यादि सब प्रकट भेलखिन। आगू जे छै दिति महारानी कश्यप जी के 13 टा पत्नी भेलनि। माने दक्ष प्रजापति जे अपन बेटी के विवाह करेलखिन तऽ 27 टा बेटी तऽ चंद्रमा के देलखिन, चंद्रमा के 27 टा पत्नी छथिन। कश्यप जी के 13 टा, धर्मराज के 10 टा, भूत नामक ऋषि के, ऋषि के नाम भूत छियनि, भूत मने भूत नहि बुझबै, ओहि ऋषि के 2टा, अंगिरा ऋषि के 2टा, कृषाश्व ऋषि के 2टा, त्राक्षधारी कश्यप जी के 4टा। एहि तरह 60 बेटी के विवाह करेलखिन हैं। तऽ कश्यप जी के ज्येष्ठ पत्नी हुनकर सबटा देवता छथिन बेटा, दोसर नंबर कनिया के सब छथिन दानव सब। दानव सबके सदैव देवता संगे युद्ध होइ छनि, भगवान देवता के पक्षधर छथिन। जन्म तऽ भगवान सबके देलखिन, लेकिन देवता के विशेष सहायता करै छथिन, कियाकि देवता धर्मक अनुकूल होइ छथिन और राक्षस सब धर्म के विपरीत आचरण करै छथिन। जो सनातन धर्म के विपरीत आचरण करता है, धर्म के विपरीत चलता है, उसे ही राक्षस कहते हैं। राक्षस ककरा कहबै? जो सनातन राक्षस है। शिव महापुराण में देलखिन राक्षस के 5टा प्रजाति छै महाराज, ताहिमे जे आइ काल्हि नासुर बनल छै समाज में, ओहो राक्षसे के जाति छै। शिव महापुराण में वर्णन छै। हमरा देश के लेल, हमरा समाज के लेल जे नासुर बनि गेल छै, जकरा नेता सब ओगैर ओगैर के एहिठमा रखलकै, अहाँके देश के खंड खंड केलाके बादो संतोष नहि भेलै तऽ कहलकै तैयो किछु किछु रहि जाए। तऽ जेना गहूँम बागर भेला पर मे गहूँम के जे ओ तत्व रहै छै, पौष्टिक तत्व, ओकरा नष्ट कऽ दै छै, तहिना ओ समाज के जे बागर सब छै ओ समाज के दूषित कऽ रहल छै, आतंक फैला रहल छै। और हम अहाँ तऽ महाराज सांप्रदायिकता छियै ने, हम तऽ कहबै जे आतंकवाद का कोई धर्म नहीं होता है। अब अहाँ देख लियौ, अहाँके अपने आँखि है, अहाँ सोचियौ कि देखियौ, आइ काल्हि तऽ सब किछु महाराज छै, सब प्रकट छै, हरेक चीज के महाराज से देलखिन। तऽ दीति महारानी के जे दानव बच्चा सब होइ छनि सबटा के देवता मारि दै छथिन। तऽ दीति महारानी कनैत रहथिन। एक दिन कश्यप जी एलखिन भेंट करै लए। कश्यप जी पुछलखिन, अहाँ किया कनै छी? तऽ हमर बेटाके सबटा, हमर बहिनके बेटा मारि दै छथि इंद्र, यह हमर जीवनके कष्ट है, तैं हमरा एहन संतान दिअ जे इंद्रके रवारि रवारि के स्वर्ग से भगा के मारैत। कश्यप जी कहलखिन, से मौसी भऽ के यह लक्षण? अरे अहाँ अपन बेटाके नीक बनाउ, अहाँ नीक बनेबै बेटाके तऽ बेटाके जे छै से प्रतिष्ठा हैत। लेकिन ओ नहि मानलखिन। तऽ कश्यप जी कहलखिन, एकटा व्रत छै, ओकर नाम छै पुंसवन, 1 साल तक व्रत करऽ पड़ै छै। 1 वर्ष तक यदि अनुष्ठान अहाँ कऽ लेब, अहाँके सुन्दर बच्चा हैत, अहाँ जे चाहबै से हैत। लेकिन यदि व्रतमे त्रुटि भऽ गेल, ओ महाराज देवताके सहायक भऽ जेतनि, देवतेके मदद करते, देवताके मारते नहि। दिति महारानी व्रत केलथि। ओहि व्रतक नियम की छै? तऽ व्रत के दिन दिन में नहि सुतबाक चाही, दोसरके घरक अन्न नहि खेबाक चाही, पानिओ तक पी लेबै तऽ अहाँके ओहि दिनका पुण्य नहि भेटत। व्रत दिन तैं नियम पूर्वक व्यक्तिके रहबाक चाही। बड मानदान कनि कॉफी पीबथुन तऽ पीबथुन तऽ सब पुण्य देथुन, ओ जे पीबै से चलि जायत। दोसरके घरके यदि अन्न खेबै अहाँ तऽ अहाँके पुण्य समाप्त भऽ जायत, अहाँके नहि भेटत पुण्य, ओकरा भेटतै। क्रोध नहि करबाक चाही, निंदा नहि करबाक चाही, ककरो से कलह नहीं करबाक चाही, राग द्वेष इत्यादि नहीं करबाक चाही, और भगवान के भजन में पवित्रता से हाथ पैर धोके पोछि के शयन करबाक चाही, बिना हाथ पैर धोने भोजन नहीं करबाक चाही। ई सब नियम छै। तो दिति महारानी बड़ा नियम से करऽ लगलथि। इंद्र के पता चललनि जे हमर मौसी, हमरे छोटकी माँ, हमरे मरबाबै दुआरे से संतान के जन्म दऽ रहल छथिन, संतान हुनका पेट में छै। एकटा सामान्य नौकर के रूप बना कऽ इंद्र आबि गेलखिन, कहलखिन जे हमरा नौकरी पर राखि लिअ। तऽ दिति महारानी सोचलनि जे एतेक पैघ अनुष्ठान छै तऽ एकटा नौकर राखिए लै छी, राखि लेलथि। अब इंद्र बड्ड सेवा करै छथिन, लेकिन इंद्र भजियाबै छथि जे त्रुटि कतऽ हेतै, जा कि त्रुटि हेतनि तखने हिनका पर हम। एक दिन की भेलै, अच्छा केस खूजल नहि रहबाक चाही, ई सब नियम छै। दिति महारानी केस खुजले रहि गेलनि, आ ओ जे किछु खेलखिन लोकि के से हाथ तात नहि धोलखिन, मुँह कुल्ला तुल्ला नहि केलखिन, ओहिना सुति रहलखिन। कोनो चीज खाइयौ तऽ आचमन करियौ, कुल्ला करियौ, नियम छै, कियाकि मुँह अपवित्र भऽ जाइ छै। ओ जा कि अपवित्रता एलनि कि इंद्र प्रवेश कऽ गेलखिन पेटमे, आ ओ जे बच्चा रहै तकरा 7 टुकड़ा कऽ देलखिन। बच्चा बच्चा तैयो जीवते रहलै, कियाकि महात्मा जी के आशीर्वाद रहनि। फेर ओ 7 टुकड़ा के 7 सत्य 49, 49 खंड एक एक टुकड़ा के 7 टुकड़ा कऽ देलखिन। 49 टा खंड भऽ गेलै, लेकिन तैयो जीवते। ओ बच्चा कानऽ लगलनि, भैया हमरा नहि मारू, हम अहीँके सहायता करै लए आबि रहल छी, कियाकि हमर पिताजी कहने रहथिन अगर व्रतमे त्रुटि हेतै अहाँ देवताके सहायक भऽ जेबै। हमर माँके त्रुटि भऽ गेलै, आब हम अहाँके दुश्मन नहि छी, हम मित्र छी। इंद्रके बड़ा खुशी भेलनि, ओ 49 बच्चाके लऽ कऽ प्रकट भऽ गेलखिन बाहर, मौसीके प्रणाम केलखिन। मौसी प्रणाम। कहलखिन अहाँ के छी? तऽ हम इंद्र छी और ई सब अहीँके बच्चा छियै। तैं 49 टा पवन देवता दिति मैया के कोख से जन्म लेलखिन। पवन देवता कै भाई छथि? 49 भाई। सुंदरकांड में पढ़ैत हवे, हरि प्रेरित तई अवसर चले मरुद 49। जखन लंका में आगि लगेलखिन हनुमान जी महाराज, तऽ पवन पुत्र छथिन आ पवन देवता 49 भाई, तऽ बड़ा कष्ट भेलनि जे हमर बेटा के नांगर में आगि लगा देलक। तऽ 49 पवन देवता बहऽ लगलखिन एके बेर में, तऽ जे लंका 10 दिन में जरिते से 1 घंटा में जरि कऽ राख भऽ गेलै। चले मरुद 49। मरुद मने होइ छै पवन, ताहि दुआरे हनुमान जी के नाम मारुति छियनि। मरुत के पुत्र छथिन, तैं हुनकर लोग हुनका मारुति सेहो कहै छै, मारुति नंदन नहि कहै छै। हुनकर कथा सुनेलखिन हैं। वृत्रासुर नामक राक्षस भेलखिन बड़ा आतताई, जे त्वष्टा ऋषि के अग्निकुंड से प्रकट भऽ के देवराज इंद्र के परास्त केलखिन हैं। तब वृत्रासुर केना मरत? बड़ा पापी रहे, बड़ा अत्याचारी, ब्रह्मा जी के वरदान प्राप्त रहे ओकरा। तऽ वृत्रासुर के मारे के लेल इंद्र जखन भगवान के शरण में गेलखिन तऽ भगवान कहलखिन दधीची बाबा के देह के हड्डी नेने आओ, ओहि हड्डी से वज्र बनाओ, ओहि वज्र से हिनकर जे छै से उद्धार हेतनि। तऽ दधीची बाबा देह के हड्डी देलखिन। भारतवर्ष छियै, एतऽ समाज के रक्षा के लेल अपन देह के हड्डी दऽ देलखिन। ताहि दुआरे बड़ा सुंदर बात कहै छथिन, किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, किसी के काम जो पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं। पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं। कोई धनवान है कितना, कोई धनवान है कितना, कोई इंसान निर्धन है, कोई इंसान निर्धन है, कभी सुख है कभी दुख है, कभी सुख है कभी दुख है, इसी का नाम जीवन है, इसी का नाम जीवन है, इसी का नाम जीवन है। केओ धनवान छै, केओ निर्धन छै, केओ सुखमय, केओ दुखमय, या तऽ जीवन के परंपरा छियै महाराज। जे धनवान छै ओ ओहो गरीब भऽ सकैए, जे गरीब छै ओहो धनवान भऽ सकैए, जकरा सुख छै तकरो दुख भऽ सकैए, जकरा दुख छै तकरो सुख भऽ सकैए। जो मुश्किल में न घबराए, जो मुश्किल में न घबराए उसे इंसान कहते हैं। जो मुश्किल में, प्रेम से ताली बजाकर, घबराए उसे इंसान कहते हैं। पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं। पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं। ये दुनिया एक उलझन है, ये दुनिया एक उलझन है। दुनिया में आए हो तो जीना ही पड़ेगा और जीवन है अगर जहर तो पीना ही पड़ेगा। इस संसार में अगर मानव शरीर भेटल है और प्रॉब्लम नहीं हेतै, देखे तो जखन प्राण रहै छै जते काल आ देखबै वेंटिलेटर पर में ई हृदय के धड़कन एना एना चलैत रहै छै, है ने चलै छै? आ यदि प्लेन भऽ गेलै पूरा तऽ जीवन समाप्त भऽ जाइ छै। माइनस और प्लस पर में बॉल जरि रहल छै, यदि सीधे माइनस भऽ गेलै या सीधे प्लस भऽ गेलै तऽ जीवन समाप्त भऽ जेतै। ताहि दुआरे ये दुनिया एक उलझन है, ये दुनिया एक उलझन है। कहीं धोखा कहीं ठोकर, कहीं धोखा कहीं ठोकर, अगर व्यक्ति के जीवन में धोखा नहीं भेटतै तऽ आगू बढ़े के लेल रास्ता भेटतै, ओकरा स्वावलंबी बनि सकै छियै। तऽ जीवन में हरेक परिस्थिति व्यक्ति के भेनाइ जरूरी छै और खास कऽ के दुख और विपत्ति तऽ और भेनाइ जरूरी छै, तखने व्यक्ति संबल होइ छै, स्वावलंबी बनै छै। कोई हंस हंस के जीता है, कोई हंस हंस के जीता है, कोई जीता है रो रो कर, कोई जीता है रो रो कर, कोई जो गिर कर फिर संभल जाए, जो गिर कर फिर संभल जाए, उसे इंसान कहते हैं। जो गिर कर फिर संभल जाए, उसे इंसान कहते हैं। जो कर ले ठीक गलती को, उसे इंसान कहते हैं। जो कर ले ठीक गलती को, उसे इंसान कहते हैं। जो कर ले ठीक गलती को, उसे इंसान कहते हैं। जो कर ले ठीक गलती को, उसे इंसान कहते हैं। पराया दर्द अपनाए, उसे इंसान कहते हैं। पराया दर्द अपना ले, उसे इंसान कहते हैं। अगर गलती रुलाती है तो राहें भी दिखाती है। मनुष्य गलती का एक पुतला अक्सर हो ही जाती है। जो कर ले ठीक गलती को, उसे इंसान कहते हैं। पराया दर्द अपनाए, उसे इंसान कहते हैं। और किसी के काम जो आए, उसे इंसान कहते हैं। दधीची बाबा एक हड्डी देलखिन, हड्डी से वज्र बनले, देवराज इंद्र परास्त कलथि और अखंड राज्य कलथि पुनः। लेकिन ओकरा मारे में ब्रह्महत्या के दोष लगलनि तऽ ब्रह्महत्या के दोष के बैठलखिन। समाज में देखियो, एक से एक उपकारी लोग छै। लोग देखियो, लोक नीक छै, आब बहुत लोक नीक छै। नीक लोक छै तैं दुनिया चलि रहल छै। खराब लोक के संख्या कम छै। हर क्षण, हर प्रतिपल नीक लोक के भंडार छै भरल समाज में। खाली खराबे लोक के चर्चा करबै? हाँ, अब एकटा केओ काज नहि कऽ देलक तऽ नीक केओ छै, सब खराबे छै, से नहि, एक से एक नीक लोक छथिन। देवराज इंद्र के जखन ब्रह्महत्या के दोष लगलनि तऽ धरती पर से चारि गोटे गेलखिन, हम अहाँके दुख बाँटि लेब। ताहिमे स्त्रीगण सबसँ पहिले पहुँच गेलखिन। स्त्री सबके सामान्य नहीं बुझियो। नारियां देश की जाग जाए अगर, युग स्वयं ही बदलता चला जाएगा। स्त्री सब कहलखिन जे 16 आना जे पाप छै, ताहिमे 4 आना पाप हमरा दऽ दिअ। 4 आना गाछ वृक्ष, 4 आना जल आ 4 आना धरती माता। 16 आना जे होइ छै ने, तऽ सबके 4 4 आना। तैं स्त्रीके मासिक धर्म जे होइ छनि, ई वएह 4 आना छियै। इंद्र के ब्रह्महत्या के दोष छियनि, लेकिन वरदानो देलखिन। बिना रजो धर्म के, बिना मासिक धर्म के संताने नहि भऽ सकैए। रजो धर्म ठीक रहै छै तऽ संतान होइ छै। मासिक धर्म यदि गड़बड़ भऽ जाइ छै तऽ संतान नहि होइ छै। ई सब वरदान देलखिन। एहि तरह राजा परीक्षित प्रश्न केलखिन, सरकार, अहाँ जे कथा कहै छियै, एहिसँ हमरा इएह पता चलैए जे भगवान पक्षपाती छियै। आ भगवान खाली सहायता देवते के किया करै छथिन? राक्षसो के करबाक चाही ने, कियाकि राक्षसो तऽ हुनके संतान छियै। भगवान समदर्शी किया नहि छथि, से हमरा कहू। लेकिन घोषणा तऽ समदर्शी के छै। समदर्शी मोहे कह सबको, सेवक प्रिय अनन्य गति सो। भगवान ही पक्षपात किया? जखन भगवाने देवतो के जन्म देलखिन आ राक्षसो के, तऽ बराबर बराबर हुनका कनि आरक्षण 50-50 देबाक छै। देवता के बेसी आरक्षण आ राक्षस के कम, ई बढ़िया नहि हो। समाज में जे कोनो जाति वर्ग के विशेष आरक्षण भेट जाइ छै तऽ अन्य जाति के फेर कष्ट होइ छै कि नहि होइ छै? जे हम एते पढ़लहुँ लिखलहुँ, 95% हमरा मार्क आयल और हमरा नौकरी नहि भेल आ ओकरा 55मे भऽ गेलै महाराज, नहि भऽ जाइ छै? मनमे कष्ट होइ छै कि नहि? तहिना जे छै से राजा परीक्षितो की बात भेलनि। सुखदेव भगवान कहलखिन, देखियौ, इएह प्रश्न सबके छै कि भगवान पड़ोसीके बड्ड मानै छथिन, हमरा नहि मानै छै। सब कहै छै ने, ओ तऽ किछु नहि करै छै, लेकिन ओकरा किया भगवान एते तकने छथिन, हमरा नहि तकै छै? सबक प्रश्न छै। श्रीमान सुखदेव जी महाराज कहै छथिन, यह प्रश्न एक बेर धर्मराज युधिष्ठिर सेहो केलखिन देवर्षि नारद बाबा से। जखन धर्मराज राजसु यज्ञ करैत रहे, राजसु यज्ञ युधिष्ठिर किन्नो तामे झूठ उठाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। राजसु यज्ञ अवसर पर भगवान के पूजा होइत रहे। भगवान के पूजा भऽ गेलासँ सभक पूजा भऽ जाइ छै। भगवान के जखन पूजन होइत रहनि, वएह काल में शिशुपाल नाम के राजा, शिशुपाल के नाम सुनैत हबनि, भगवानक दीदीए के बेटा रहथिन, कुंती महारानी के सहोदरे बहिन के बेटा रहथिन शिशुपाल। जन्म लेलकै तऽ 4टा हाथ रहे ओकरा, माय के बड कष्ट। आकाशवाणी भेलै जे जेकरा कोरा में जाइत देरी एकर हाथ ठीक भऽ जाओ, ओकरे हाथे एकर मौत हेतै। भगवान के कोरा में जाकी देलखिन, हाथ उड़ि गेलै ओकर, दुएटा हाथ बचलै। तऽ दीदी पैर पकड़ि लेलखिन भगवान के, जे वचन दिया हमरा, हमर बच्चा के अहाँ नहि मारबै। भगवान कहलखिन से तऽ नहि है, जखन आकाशवाणीए घोषणा अहीं पुछलियनि जे कहू हमर बेटा के मौत केना हैत, माय के तो ई पूछे हमर बेटा कहिया मरत, तखन तऽ निश्चित छै मृत्यु तऽ निश्चित छै। तहन तऽ चलू हमर चरण पकड़लहुँ तऽ 100 अपराध तक एकरा हम क्षमा कऽ देबै। हम यदि 100 अपराध नहि करत तऽ बचि जायत, आ नहि 100 अपराध क्रॉस केलकै तखन हम गारंटी नहि लेब। ओ शिशुपाल आबि कऽ सभामे गारि पढ़ऽ लगलनि तऽ गारि पढ़ैत पढ़ैत 100 पार कऽ देलकै अहाँके। भगवानके चक्र सुदर्शन जाके गर्दन उड़ा देलकै। शिशुपाल के मृत्यु भेला पर शिशुपाल के प्राण आबि कऽ भगवान के चरण में प्रवेश कऽ गेलै। ई धर्मराज देखलखिन जे दिन राति पानि पी पी के गारि पढ़ैत रहनि भगवान के, तकरो भगवान परम पद दऽ देलखिन। एतेक नीक छथिन भगवान। तो वह देवर्षि नारद जी हुनका कथा सुनेलखिन जे सब भगवाने के भक्त छथिन, सबके अपन अपन कामना छनि, सबके मन अलग अलग छै। एकटा बड़ा सुंदर श्लोक छै, मुंडे मुंडे मतिर्भिन्ना तुंडे तुंडे सरस्वती। जतेक मुंड देख रहल छियै ततेक मति सबके अलग अलग छै, एक मन से नहि चलि सकैए केओ, सबके मन अलग अलग छै। एक माला में सब गोटे के गैथ नहीं सकै छियै, संभव नहीं छै। मुंडे मुंडे मतिर भिन्ना तुंडे तुंडे सरस्वती, आ सबके ज्ञानो अलग अलग छै। एक एक क्लास में बैसल 40टा बच्चा आ एके सब्जेक्ट यदि गुरुजी पढ़बै छथिन आ ओकरा जे कहथिन आबि कऽ बोर्ड पर बता तऽ एकरा सबके, तऽ सभक भाषा सभक विचार अलग अलग हो जाइ छै। एक रंग भऽ सकैए? आ लिखेने तऽ छथिन एके रंग, ओम का नियम हो चाहे आर्किमिडीज का सिद्धांत हो चाहे जे किछु हो, लेकिन जाके ओकरा एक्सप्लेन करे ले दियौ तऽ अलग अलग। भागवते अहाँ सुनै छी छथिन एकेटा ने भागवत, लेकिन कहे वाला के सब गोटे के अपन अपन विचारधारा अलग अलग छनि, सबके वाणी अलग अलग छनि, सबके ज्ञान के सीमा अलग अलग छनि, तऽ अलग अलग टाइप के लगै छै लोक। या कथा बार बार सुनबै तऽ अहाँके अलग अलग लागत, लोहना में अलग, रामपुर में अलग। अब एक रंग केना भऽ सकै? एक रंग जखन लोक नहि रहै छै, आइ काल्हि लोक कहै छथि हम बड़ दुबर भऽ गेलहुँ, एकर मतलब पहिले मोट छलियै, फेर कनि दिन मोट भऽ जेबै। तऽ जखन स्वरूप आकृति लोकके बदलैत रहै छै तऽ तखन एक रंग केना भऽ सकैए? राग रसोईया पागरी बनत बनत बन जाए, कभी कभी बन जाए, सब दिन एके रंग नहीं भऽ सकैए, संभव नहीं छै। एके राग एके गीत अहाँ सुनबै, कृष्ण भयात कंसो द्वेषा चैत्यादयो नृपाह, गोपी सबके प्रेम भाग अलग रहनि, कंस महाराज के भाव अलग रहनि, दुर्योधन के भाव अलग रहनि, सब भक्ते छथिन लेकिन भगत के कैटेगरी अलग अलग। भगवान के नाम कृष्ण कहै छथिन गोपियो, ओ गोपी के कहे के भाव अलग छै ने, आ वएह कंसो कहै छनि कृष्ण, ओकर भाव अलग छै, दुर्योधन सेहो कहै छनि ओकर भाव अलग छै, पांचों पांडव सेहो पुकार करै छनि ओकर भाव अलग छै, हुनकर भाव अलग छै, नंद बाबा सेहो कहै छलखिन लल्ला, हुनकर भाव अलग छै, यशोदा मैया सेहो भगवान के बजबै छलखिन, हुनकर भाव अलग छै, मीराबाई सेहो भगवान के पुकार केलखिन, हुनकर भाव अलग छै। तो तुलसी अपने राम को रीझ भजो चाहे खीज, सबके अलग अलग भाव छनि और अलग अलग भावना से जे भगवान के पुकार करै छथिन तैं सबके भगवान अलग अलग फल दै छथिन। दैवला एके गोटे छथिन, लेकिन कर्ममे जे भेद भऽ जाइ छै, कर्म जे अलग अलग भऽ जाइ छै, तैं भगवान अलग अलग फल दै छथिन। बात बुझलियै ने? बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। शिशुपालो भगवान के भक्ते छथिन, दुर्योधनो भक्ते छथिन, कंस भक्ते छथिन, लेकिन सब अपन अपन भाव से। जेना रावण, रावण बुझै नहि छलखिन ई भगवान छिया, रावण बुझै छलखिन। मंदोदरी जखन कहलखिन रघुनाथ जी के सेवा करू, मेघनाथ के लंका के राजा बना दियौ, आ चलू दुनू प्राणी जाके जहिना विभीषण भैया गेलखिन सेवा करै, तहिना हमहूँ सब जाके हुनकर सेवा करब। रावण कहलखिन मंदोदरी अहाँ नहि बुझै छी, हम भक्ति नहि कऽ सकै छी, अहाँ जाहि तरह कहै छी राम जी के सेवा करै लए से हमरा बुते नहि कयल है। कहलखिन किया नहि कयल है? तऽ तामस तन कछु साधन नाही, धन नाही, प्रीति न पद सरोज मन माही। जे तामसी भोजन करे वाला लोग छै, जिनकर तामस वाला शरीर छै, ओ व्यक्ति बैस के भजन नहीं कऽ सकैया। होई है भजन न तामस देहा, मन क्रम वचन मंत्र दृढ़ एहा। बरियाती खा के बरियाती से लिए पोहने कऽ के आ भोरे भोर जहाँ के में बैसा दिया, एना बरियाती से एकठाम से एलै अहाँके, ओकरा बैसा देलकै जबरदस्ती, बैसू कनि एक दिन हम डोल डाल सब छी। तो कहलकै काली दुर्गे राधे श्याम पप्पुआ के पप्पा सीताराम, कियाकि पप्पू के पप्पा के नाम रहनि गौरी शंकर। तो कहलकै केना कहबै गौरी शंकर, हमर भैंसुर के नाम छियै। बरियाती से एलाके बाद भजन में बैसल है। आखिर की कारण छै जे एक दिन पहिले लोग एक भुक्त करै छै? पहिले से लोग डिसिप्लिन सिस्टम क्या करै छै लोग? एहि दुआरे हमरा बैसल है। यथाहारो निराहारो तन मनस्को समाहितो, आहार परम सबटा विचार छै। निराहार भऽ के व्यक्ति भक्ति करै छै, एहि दुआरे कोनो जरूरी नहि छै जे अहाँ फलाहार कऽ के कऽ रहल छी तऽ अहाँके बड्ड पुण्य हैत, जे भोजन कऽ के कऽ रहल छी तकरा कम हेतै, ई सब नहि छै। लेकिन अहाँके मोन नहि लागत, अहाँके बैसल नहि हैत, बेसी नाक ठका कऽ दऽ देबै। गवैया जी महाराज के गाँव में छथिन घंटी बाबा, बाबा के नाम की छियै? प्रेम से कहियो राधे राधे। मोन अहाँ सबके माहुर किया, कनि हँसियो ने, चेहरा पर हंसी हेबाक चाही, तऽ मोन लटकेने छी। घंटी बाबा एक बेर हुनका नोत देल गेलनि अहाँके, एते लोहा कपसिया के बात कहि रहल छी अहाँ, अखने हम सब ढंगा में रही। घंटी बाबा अहाँके एक चंगेरा पूरी खेलखिन अहाँके, एक चंगेरा पूरा, दही एक तोला, एक तोला से कम हमहूँ देखने छी, कएटा महापुरुष सबके देखने छियनि एक तोला असगरे। हमरा गाममे केहन एहन एहन पुरुष सब छलखिन हेँ। हमसब जे पारस बाँटै लए जाइए, नहि महिला सबके बाँटै लए जाइ छै, तऽ हुनका लगमे एक एहन एहन छलखिन हेँ, ओ कहितथि कि कनि गमछामे दऽ दहक तऽ चीनी, आ ओ एलखिन हेँ खा कऽ, बाबा एलखिन भोजन कऽ कऽ, एक तोला दही देखलियनि खाइ, ओ एक तोला दही केना खाइ छलखिन हेँ, तऽ ततेक चीनी दै छलखिन जे गोला बना कऽ खाइ छलखिन हेँ। हम बड्ड मेहनत करैवला लोक सब भरि दिन कोदारि पारै छै। कहितथि बौआ कनि गमछामे दऽ दहक, तऽ बाबा की करबै, तऽ भरि राति फाँकि लेबै। आ ओ किलो 2 किलो चीनी गमछामे लऽ कऽ सुति रहै छलखिन, आ भोरमे पार। एहन एहन महापुरुष सब। तऽ घंटी बाबा जतऽ तक भेलनि से खेलखिन। आम मालदह के सेहो व्यवस्था रहै, एतेक ढेरी कऽ देलखिन जे ओहि पार से ओहि पार लोक देखैत रहि रहै। रसगुल्ला सेहो रहै, आइ काल्हिक रसगुल्ला नहि, जमाना के रसगुल्ला बड नामी। ई स्थिति भेलनि जे अंत मे डोरा डेर हुनकर टूटि गेलै, ततेक खुआ गेलै डोरा डेर जे छै, पुरान डोरा डेर नवका रहितै तऽ नहि टूटतै, टूटि गेलै। स्थिति गंभीर लऽ के गेलनि सब उठा पुटा के दरभंगा। दरभंगा में ले जाब इनका बिना चीरा लगेने कल्याण नहीं। ओ मरनासन अवस्था में कहल कि ई पूरी तूरी निकालि दहक लेकिन रसगुल्ला रह दिया। तऽ कहलखिन एहन नहि। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तैं लोग भोजन पर नियंत्रण करै छथि। तऽ एहि प्रसंग में महाराज भगवान अपना भगत के सदगति दै छथिन। तऽ धर्मराज सेहो पुछलखिन जे तऽ कहलखिन ई तऽ भगवाने के भक्त छथिन। द्वारपाल हरि के प्रिय दो, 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 को जय और विजय जान सबको, जय और विजय जान सबको, जय और विजय जान सबको, द्वारपाल हरि के प्रिय दो, द्वारपाल हरि के प्रिय दो। द्वारपाल छथिन वैकुंठ में जय और विजय रहथिन, तो वह हिरण्यकश्यप, हिरण्याक्ष, रावण, कुंभकर्ण, शिशुपाल, दंतवक्त्र, तीन वचन, तीन जन्म कर वचन प्रवाण, तीन जन्म के लेल श्राप देलखिन। तो हिरण्याक्ष नामक राक्षस के 12 बन के भगवान उद्धार केलथि, हिरण्यकश्यप के नरसिंह बन के, जिनकर पुत्र प्रहलाद जी छथिन। तो कहलखिन प्रहलाद जी के चरित्र हमरा सुना दिया, तो प्रहलाद जी के चरित्र सुना रहल छथिन। ब्रह्मण्यशील संपन्न सत्य संधो जितेन्द्रिय आत्मवत् सर्वभूतानां एकः प्रिय सुहृतमः। प्रहलाद जी सनक महात्मा के भऽ सके, प्रहलाद जी सनक धीर वीर गंभीर के भऽ सके, अनन्य शरणागत ये जगत में के भऽ सके, प्रहलाद जी सनक नाम जापक भगवान के प्रेमी के भऽ सकैया। ए बच्चा सबके बैसाओ, कियो एक गोटे कनी ध्यान दियो एहि पर में, बच्चा सबके बैसाओ सबके सरिया के, ई बच्चा सब एनाहिते आबि कऽ खला लिया, अखने खला लै छै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। हिरण्यकश्यप जखन देखलखिन जे भगवान विष्णु हमर भाय के मारि देलथि, हुनका भाय से बड प्रेम रहनि, तो भगवान पर में केना विजय प्राप्त करब, तो ब्रह्मा जी से जाकर वरदान प्राप्त केलथि। नान्तर दिवा भैरणक्तमश अन्यस्माद विचायुधे न भूमो नाम्बरे मृत्यु न नरेह न मृगैरपि। ब्रह्मा जी वरदान दे लेलखिन तो कहलखिन अजर और अमर बना दिया। ब्रह्मा जी कहलखिन एहि अलावा यदि वरदान चाही तो मांगा, नहीं तो हम चलब, कियाकि और अमर के वरदान हम नहीं दऽ सकै छी। जातस्य ही ध्रुवो मृत्यु ध्रुवम जन्म मृतस्य च तस्माद परिहार्यार्थे न शोकम कार्येत बुधा। संसार में जकर आगमन भेलै ओकर मौत निश्चित छै, मरनाइ तऽ हमरो निश्चित है। हमरो जखन 100 वर्ष के आयु पुरि जाए तो हमरो मृत्यु भऽ जाए, ब्रह्मा जी के सेहो मरऽ पड़ै छै। आ ब्रह्मा जी के अखन अवस्था कते भऽ गेलै ने, जहिया से सृष्टि भेलै हँ ब्रह्मा जी के अवस्था 50 वर्ष पुरि गेलनि, 51 वर्ष में प्रवेश कऽ गेला। जहिया 100 वर्ष पुरतनि ताहि दिन सृष्टि विलीन भऽ जाइ छै और पुनः सृष्टि प्रारंभ होइ छै, ई क्रम छै महाराज। तो ब्रह्मा जी कहलखिन मौत तो हमरो निश्चित है, एक अलावा किछु मांगि लिअ। तो कहलखिन नहि दिन में मरी ने राति में। कहलखिन ठीक छै, नहि ऊपर मरी ने नीचा, नहि आकाश में ने धरती पर, ठीक छै, नहि अस्त्र से मरी ने शस्त्र से मरी, ठीक छै, नहि देवता से मरी ने दानव से, ने मानव से, ने जानवर से, ने पशु से, ने पक्षी से। 12 मर चैत बैसाख जेठ अखार सावन भादव आश्विन कार्तिक अगहन पूस माघ फागुन चैत, एहिमे हमर मृत्यु नहि हुए, 12 मास में हमर मौत नहि हुए। अरे ब्रह्मा जी अहाँ जे कोनो जीव के बनेने छी तकरा हाथे हमर मौत नहि हुए, तो सबटा के तऽ ब्रह्मे जी बनेने छथिन, बचलै की? तऽ मने अपन ओकरा वध करू, ओकरा वध करू। जेहि जेहि देश धेनु द्विज पावहि, जेहि देश धेनु बस पावहि, नगर गांव पुर आगि लगावहि, नगर गांव आगि लगावहि, नगर गांव पुर आगि लगावहि, नगर गांव पुर आगि लगावहि, जेहि विधि होहि धर्म निर्मूला, जेहि विधि होहि धर्म निर्मूला, सो सब करहि वेद प्रतिकूला, सब करहि वेद प्रतिकूला। प्रतिकूला। जेहि जेहि देश धेनु द्विज पावही। धेनु द्विज पावही, धेनु द्विज पावही, धेनु द्विज पावही, धेनु द्विज पावही। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो जही जही देश धेनु दुज पावही, नगर गांव पुर आग लगावही। आगि लगा दै छथिन। जे विधि धोय धर्म निर्मूला, जेना धर्म नष्ट हेतै से सब करऽ लगलखिन। सभा समाज गाम घर के लोक सब त्राही त्राही करऽ लागल। देवता सब व्याकुल भऽ गेलखिन। देवता सब गेलखिन भगवान लगमे, तऽ भगवान कहलखिन यदा देवेशु वेदेशु गोषु विप्रेषु, जाहि दिन ओकरा देवता से वेद से धर्म से भक्त से एहि समाज से दुश्मनी भऽ जेतै, जाहि दिन खास कऽ के मई च विद्वेष हमरा से दुश्मनी भऽ जेतै और अपन पुत्र प्रहलाद जी से हुनका दुश्मनी भऽ जेतनि, ताहि दिन ओकर विनाश भऽ जेतै। अहाँ सब चिंता नहि करू। हिनके पुत्र भेलखिन प्रहलाद जी। प्रहलाद जी जखन माँ के कोख में रहथिन ओहि काल में महाराज दिग्विजय करे लए गेल रहथि। इंद्र के पता चललनि जखन हिरण्यकश्यप राजधानी में नहि छथि तऽ इंद्र आक्रमण कऽ के हुनकर माँ के हरण कऽ लेलखिन, माये के लऽ के भागि गेलखिन। विमान पर लऽ के जाइत रहथिन, रस्ता में देवर्षि नारद बाबा देखलखिन कि यौ कतऽ एकरे लऽ के जा रहल छी, एकर वंश बीज के नष्ट कऽ देबै, नहि तऽ ई फेर एकटा राक्षस जन्म लेतै, एकर वंशे नहि हेतै, तखन ई सब नहि हमरा सतायत। देवर्षि नारद जी कहलखिन अहाँ केना बुझै छियै जे एहि स्त्रीके कोखसँ राक्षसे जन्म लेतै? जरूरी तऽ नहि छै। आ यदि महात्मा भेलै तऽ, आ यदि भक्त हेथिन तऽ, यदि कहीं अहाँके मित्रे जन्म लेता तऽ? हे इंद्र, हिनका कोखसँ परम महात्मा प्रहलाद जी जन्म ले वाला छथिन और प्रहलाद जी अहाँके सहायते करता, अहाँके नष्ट नहि करता। तखन इंद्र के बड़ा पश्चाताप भेलनि। इंद्र 4 बेर परिक्रमा केलखिन हुनकर। जे हृदय पेट में बच्चा भक्त छथिन तो भक्त के परिक्रमा केलखिन और परिक्रमा कऽ के चलि गेला। अब ओ कानऽ लगलखिन जे हमर स्वामी नहि छथि, हमरा ई लऽ के आबि गेल। देवर्षि नारद बाबा कहलखिन कोनो बात नहि, अहाँ चलू हमरा संगे आश्रम पर में, कहीं दोसर देवता हरण कऽ लेता, के बचायत एते बेर, अहाँ हमरा संगे चलू। हुनका लऽ के आबि गेलखिन अपना आश्रम पर। और देवर्षि नारद बाबा के आश्रम पर रोज भागवत कथा होइ छै, होइ छै, रोज पाठ होइ छै, नीक माहौल छै, नीक वातावरण छै, सत्संग के वातावरण छै। तो माँ के कोख में जे बच्चा ओ सबटा सत्संग सीखऽ लगलै, जीवन में ओकरा नीक धर्म आचरण सबटा अपने आप आबि गेलै। देवर्षि नारद बाबा नित्य नियम से कयाधु के, कयाधु नाम छियनि प्रहलाद जी के माँ के, कयाधु के भागवत सुनबऽ लगलखिन। भागवत तऽ सुनबै छथिन कयाधु के, लेकिन बहाना छनि प्रहलाद के। प्रहलाद जी के लक्ष्य कऽ के सुना रहल छथिन। यदि गर्भवती नारी जे कोनो काज करै छथिन ओ सबटा बच्चा सीखै छै। और यदि 9 महीना गर्भवती नारी जीवन में सतर्क भऽ के रहि जाय तऽ ओकरा अलग से बच्चा के ट्रेनिंग नहि देबऽ पड़तै। और यदि पेट में जखन बच्चा है तखन उटपटांग काज करबै तऽ जीवन में कहियो ओकरा ट्रेनिंग नहि देल हैत अहाँके। ई 9 महीना बड़ा गंभीर विषय छै। तऽ प्रहलाद जी महाराज के सबटा भागवत सिखा देलखिन। एक दिन कयादू सुति रहलखिन, कयादू सुतल रहथिन। कयादू महारानी जखन सुतल रहथिन तऽ देवर्षि नारद बाबा सूक्ष्म रूप धारण कऽ के पेट में प्रवेश कऽ गेलखिन। ओ बच्चा के जगा देलखिन, हे बेटा जागो जागो। आ नियम की छै, माय सुतले तऽ बच्चो सुतते। देवर्षि नारद बाबा कहै छथिन, उठ जाग मुसाफिर भोर भई, उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रहन कहाँ जो सोबत है, उठ जाग मुसाफिर भोर भई, उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रहन कहाँ जो सोबत है, उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रैन कहाँ जो सोबत है। उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रैन कहाँ जो सोबत है। जो सोबत है सो खोबत है, जो सोबत है सो खोबत है। जो जागत है सो पावत है, जागत है सो पावत है। उठ जाग मुसाफिर भोर भई। राधे। उठ नींद से अखियां खोल जरा, उठ नींद से अखियाँ खोल जरा, और अपने ध्यान लगा, और अपने प्रभु में ध्यान लगा। यह प्रीत करम की रीत नहीं, यह प्रीत करम की रीत, यह मोह करन की रीत नहीं, यह मोह करने की रीत। प्रभु जागत है तू सोबत है, प्रभु जागत है तू सोबत है। उठ जाग मुसाफिर भोर भई, उठ जाग जाग मुसाफिर भोर भई, अब रैन कहाँ जो सोबत है। अब रैन कहाँ जो सोबत है। उठ जाग राधे। जो कल करना है आज कर ले, जो कल करना है आज कर ले, जो आज करे सो अब कर ले, जो आज करे सो अब कर ले। जब चिड़िया ने चुग खेत लिया, जब चिड़िया ने चुग खेत लिया, फिर पछताए क्या होबत है, फिर पछताए होबत है। उठ जा हरि बोल। नादान भुगत अपनी करनी, नादान भुगत अपनी करनी, अपना ही फल भोगना पड़ेगा। इसलिए मनुष्य अपने कर्म का, अपने भाग का निर्माता आप है। भगवान ने सबको स्वतंत्र कर दिया है, इसलिए अपने कर्म ग्रंथि को नष्ट करना है तो समय रहते हुए भगवान के शरण में आ जाइए। नादान भुगत अपनी अब पाप की गठरी शीस धरी, जब पाप की गठरी शीस धरी, अब शीस पकड़ क्यों रोबत है, अब शीस पकड़ क्यों रोवत है, अब रैन कहाँ जो सोबत है, अब रैन रैन कहाँ जो सोवत है। उठ जाग मुसाफिर भोर भई, उठ जाग जाग मुसाफिर भोर भई, अब रैन कहाँ जो सोबत है, अब रैन कहाँ जो सोवत है। अब रैन कहाँ जो सोबत है, अब रैन कहाँ जो सोवत है। जो सोबत है सो खोबत है, जो खोवत है सो खोवत है। जो जागत है सो पावत है, जो जागत है सो पावत है। उठ जाग मुसाफिर भोर भई। प्रहलाद जी के तरह जगा के आत्म तत्व परमात्म तत्व के ज्ञान भगवान मानव शरीर हमरा क्या दिलथि। बड़े भाग मानुष तन क्या कहल गेले हैं, ये मनुष्य शरीर के ते प्रशंसा क्या कहल गेले हैं। मनुष्य जन्म साफल्यम केवलम धर्म सेवनम क्या कहल गेले हैं। अरे कुकुरो वानर बन के हम जन्म ल सकै छलहुँ ने, भगवान मनुष्य क्या बनेलथि, एकर उद्देश्य की छै, एकर सफलता की छै, एकर लक्ष्य की छै, ये बुझाबऽ लगलखिन हँ। संपूर्ण भागवत के ज्ञान दऽ देलखिन, बच्चे में मंत्र दऽ देलखिन, माँ के कोखे में मंत्र भेट गेलनि, मंत्र दीक्षा प्रहलाद जी के। वएह प्रहलाद जी जखन जन्म लेलखिन साधु संत महात्मा ब्राह्मण के सेवक भेलखिन, सबसँ प्रेम करै छथिन, चहुदिस भगवान के दर्शन होइ छनि, कण कण में भगवान के देखै छथिन महाराज। ईशावास्यमिदं सर्वम यत किंचित जगत्याम जगत। लेकिन हिरण कश्यप एक नंबर का आतंकवादी एक दिन पुछलखिन, बौआ अहाँ 5 वर्ष के भेलहुँ, आब तऽ गुरुकुल से एलहुँ अहाँ पढ़ि कऽ, ई जे एडमिशन भेलै शुक्राचार्य के गुरुकुल में, अहाँके सबसँ बढ़िआँ विषय की लागल से हमरा कहू, सबसँ बढ़िआँ सिलेबस अहाँके की लागल? तऽ कहलखिन महाराज सबसँ बढ़िआँ हमरा एकेटा चीज लागल पिताजी। की लागल? तऽ तत साधु मन्ये सुरवर्य देहिणाम सदा समुद्विग्न धियाम सदग्रहा हेत्वात्मपातम गृहमंधकूपम वनम गतो यद्धरिमाश्रयेत। एहि संसार के प्रपंच के त्याग कऽ के भगवान जकरा मनुख बनेलखिन है, ओ मनुष्य जे हरि भजै छथि, परोपकार में जीवन समर्पित कऽ लै छथि, जिनका हृदय में करुणा प्रेम श्रद्धा छनि, सबसँ मित्रता छनि, ओ व्यक्ति संसार के सबसँ उत्तम छथि। हमरा वएह उत्तम सिलेबस लागल, भगवान के भजन, परोपकार, दान, सत्य वचन, तपस्या। कहलखिन ई तऽ देवता के सिलेबस के पढ़ा देलकै एकरा, एकरा तऽ पटेने रहियै राक्षस के सिलेबस पढ़ै लए, राक्षसी विद्या लगैए देवता षड्यंत्र कऽ के घुसपैठिया सब हमरा लगे हमर गुरुकुल में आबि कऽ हमर देवता सबके, हमर बच्चा सबके देवता बना रहल है। आइ काल्हि के जे पैटर्न छै, की छियै एजुकेशन पैटर्न? हाथ में कलावा पहिर के नहि जा सकै छी परीक्षा दै लए, कान में यदि अहाँके झुमका देलथि बर बड पसंद, बड़ा सुंदर देलथि झुमका, बियाह भऽ गेलै, अहाँके उतारि के जाय पड़त, मंगलसूत्र निकालि के जाय पड़त। ऑस्ट्रेलिया में एकटा हिंदू बच्चा के फुटबॉल के टीम में ओकरा कहलकै कंठी उतारि के, कहलकै हम जीवन के त्याग कऽ सकै छी, नहि उतारि सकै, नौकरी के त्याग कऽ देलकै। ई स्थिति छै महाराज, जनउ पहिर के नहि जा सकै छी। कनि दिन पहिले अहाँ सुनने हेबै कतौ जनउ उतारि देलकै, बड़ा हंगामा भेलै। तऽ ई देवता के कल्चर छियै, देवभूमि भारत छियै कि राक्षस भूमि भारत छियै? ओहि कोन पैटर्न छियै? जनउ में लऽ जेतै कोनो लिख के की कानक झुमका में रहतै किछो? मशीन लऽ कऽ चेक कऽ लियौ ऊपरसँ नीचा। हाथमे जे कलावा छै, ई व्यवहारे आबि रहल छै महाराज आजादीके बाद से। इएह अहाँके जे ई होइत हुए, देश आजाद भऽ गेलै, सिस्टम भारत वर्षके लागू, तऽ अहाँ अंधकारमे छी। वएह पैटर्न चलि रहल छै। ओ अंग्रेज गेलै, लेकिन खून दऽ कऽ चलि गेलै अहाँके। अंग्रेज तो चला गया, लेकिन अंग्रेजियत नहीं गया। और ओकरे पैटर्न पर हम चलि रहल छी और हम अपना आपके कहै छी, हम डेवलप कऽ गेलहुँ हँ, हमसब आधुनिक भऽ गेलहुँ हँ, मॉडर्न कल्चर भऽ गेल हमर सबके, modern dress, modern language, modern system, चम्मच काँट लऽ कऽ खायब से सिस्टम आबि गेलै हँ। अपना आपके स्टैंडर्ड बनबै के चक्कर में व्यक्ति अपन संस्कार, अपन व्यवहार के लोग त्याग कऽ रहल छै। जतऽ नीचा में बैस कऽ भोजन होइत रहै, ओतऽ आब टेबल चाही। नीचा में बैस कऽ केना खाय? सब सिस्टम धीरे धीरे सब आबि जेतै। एक दू बेर और कोरोना महारानी एथिन ने, तऽ सब सिस्टम अहाँके दुरुस्त भऽ जेतै। अहाँके ओ एके बेर एलखिन, अखन ओ दस्तक देलखिन हँ, एखनो सुधरि जाउ, नहि तऽ हम कतौ दूर नहि छी, हम छियै, हम एतै छी। प्रकृति सबके सुधारि दै छै महाराज। नहि सुधरबै तऽ सुधारि देत प्रकृति, सबके एडजस्ट करै छै। तैं हमर अहाँके जे परंपरा है, हमर अहाँके जे कल्चर है, भारतीय कल्चर, भारतीय संस्कृति, ओकरा जीवित राखू, कियाकि वएह हमरा अहाँके सदगति देत। तऽ विदेशक व्यक्ति सब फार्मूला के अपना कऽ जीवन यापन कऽ रहल छै, भऽ रहल छै, और हम अहाँ अपना आपके वेस्टर्न मॉडल बना देलियै। छोटका कपड़ा नहि पहिरब तऽ नीके नहि लागत। देह झाँपि कऽ किया राखब? मॉडर्न बनब है। कपड़ा फाटल फाटल आबऽ लगलै आइ काल्हि। जे जींस जतेक फाटल, भक्ति में सगर एकोटा नहीं है तो जीवन बेकार। भक्ति में सगर एकोटा नहीं है तो जीवन बेकार है। जाके सुनलखिन महाराज, बंदी बना लेलखिन प्रहलाद जी के। हमरा वंश में, विमल वंश में ई महाराज कौआ कतऽ जन्म लेलक? हे दुर्विनीत मंदात्मन कुल भेद कराधम, तू अधम छा, पापी छा। अरे, जे विष्णु हमर तोहर कक्का के मारलखुन, तकरे भजन करी छा, जे हमर दुश्मन है, जे हमर परिवार कुल के दुश्मन है। एहि जगत के एकमात्र सम्राट, एकमात्र भगवान हम छी, तो हमर नाम के भजन कर। प्रहलाद जी कहलखिन, भजनीय, श्रवणीय, स्मरणीय, पूजनीय और वंदनीय भगवाने टा छै। अहाँ भगवान के स्वरूप छी, अहाँ के आदर है, लेकिन आब पिता पिता कह के जीवन नहीं चलते। इस शरीर के उद्धार भगवान के नाम से हेतै। पिता के सेवा केनाइ परम कर्तव्य छै, माँ के सेवा केनाइ परम कर्तव्य छै, लेकिन वह माँ बाप यदि आतंक सिखेते बच्चा के, तो ओ उचित भेलै, धर्म भेलै, से हमरा कहू। प्रहलाद जी कहै छथिन सबसे प्रेम करै। हिरण कश्यप कहै छै सबके मारे लए, काटे लए, संपत्ति छीन ले लए। प्रहलाद जी पर बड़ अत्याचार कयल गेलनि, लेकिन प्रहलाद जी अपन भक्ति से टसमस नहीं भेला। बीच सभा में खंभा में बान्हि देलखिन हिरण कश्यप और कहलखिन, एकर वध कऽ दै छियै। हे प्रहलाद, अखनो समय छौ तोरा लगमे, तू हमरा स्वीकार कऽ ले, हमरा मानि ले भगवान। कहलखिन, पिता मानि सकै छी, लेकिन भगवान तऽ भगवान छथिन, हुनकर भक्ति के नहि। किया? कियाकि पिता, माय, बाप, संसार लाखों बेर भेटै छै लोकके। सुत बित नारी भवन परिवारा, हो ही जाही जग बारंबार। संसार के जतेक संबंध छै ने, लाखों बेर भेटत। बिंदु जी महाराज के बड़ा सुंदर पाती छै। साथी है मित्र गंग के जल बिंदु पान तक, साथी है मित्र गंग के जल बिंदु पान तक, पत्नी भी साथ जाएगी तो केवल मकान तक, चलेंगे श्मशान तक, बेटा भी हक निभाएगा तो आन तक। और इसके बाद, इसके तो आगे, इसके इसके तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला अकेला रहेगा। रे मन ये 2 दिन का मेला रहेगा, रे मन ये 2 दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। रे मन ये 2 दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। रे मन ये 2 दिन का। साथी है मित्र गंग के जल बिंदु पान तक, साथी है मित्र गंग गंग के जल बिंदु पान तक, साथी है मित्र गंग के जल बिंदु पान तक, साथी है मित्र गंग के जल बिंदु पान तक। बेटा भी हक निभाएगा तो अग्निदान तक, बेटा भी हक निभाएगा तो अग्निदान तक। पत्नी भी साथ जाएगी केवल मकान तक, पत्नी भी साथ जाएगी केवल मकान तक। परिवार के सब लोग चलेंगे श्मशान तक, परिवार के सब लोग चलेंगे श्मशान तक। इसके तो आगे, जय हो। इसके तो आगे, इसके तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा। इसके तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा। कहता है दौलत कभी आए कि मेरे काम, कहता है दौलत ये तेरे का, पर यह तो बताए धन हुआ किसका भला गुलाम, पर ये तो बताए धन हुआ किसका भला गुलाम। समझा गए उपदेश हरिश्चंद्र कृष्ण राम, समझा गए उपदेश हरिश्चंद्र कृष्ण राम। दौलत तो रहती नहीं, रहता है सिर्फ नाम, दौलत तो रहती नहीं, रहता है छूटेगी संपत्ति यहाँ की यहीं पर, छूटेगी संपत्ति यहाँ की यहीं पर, तेरे कमर में ना अधेला रहेगा। छूटेगी संपत्ति यहाँ की यहीं पर, तेरे कमर में ना अधेला रहेगा। रे मन 2 दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। रे मन ये 2 दिन का मेला रहेगा, कायम जग का झमेला रहेगा। रे मन ये 2 दिन का। जय श्री राधे। बोले ब्रह्म से भक्त वत्सल भगवान की जय हो। वृंदावन बिहारी लाल की जय। जय जय श्री राधे श्याम। प्रहलाद जी महाराज कलकिन सरकार भगवान के भजन से कल्याण छे जीव के। अहाँ सर्वत्र यज्ञ, भजन, पूजन इत्यादि प्रारंभ कऽ दियौ, अहीँके भगवान मानि लेब। लेकिन हिरण कश्यप झुके वाला नहीं, तो प्रहलाद जी कहलखिन तखन हम केना झुकि जाउ, हम तऽ सनातन धर्म के बच्चा छी और सनातन धर्म के झंडा जे एक बेर पकड़ि लै छै महाराज, मृत्यु पर्यंत त्याग नहि करै छै। आ देखियौ, मौत सामने में रहे, कहलकै बाज तोहर धर्म की छियौ, यदि तू मुसलमान हेमा तऽ तोरा छोड़ि देबो, यदि हिंदू हेमा तऽ मारल जेमा। तो वीर केहन पहलगाम में ओ व्यक्ति सब जे मारल गेला, ओ कहलखिन हम हिंदू धर्म के छी। मौत सामने में ठार, लेकिन ताहिके बावजूद अपन धर्म के ओ नहि बदलला। किछु व्यक्ति एहनो रहे जे हिंदू रहे तऽ कलमा पढ़ऽ लगलथि, ओतऽ गेलै, लेकिन ओ सब वीर गति के प्राप्त केलथि, अपन हिंदू धर्म के कायम रखला। वाल्मीकि रामायण में कहै छथिन स्वधर्मे निधनम श्रेय पर धर्मे भयावह। अपना धर्म मरि गेनाइ नीक छै, लेकिन दोसर के धर्म के स्वीकार धर्मे, धर्म तऽ एकेटा छै, सनातन धर्म। प्रहलाद जी पर में गेलखिन दौड़ के मारै के लेल, जाय हिनकर वध कऽ देबनि। ओहि समय में भगवान ओहि खम्भ के फायर के नरसिंह रूप धारण कऽ के प्रकट भऽ गेलखिन। बोल प्रेम से नरसिंह भगवान की जय हो। और खेल खेल में ब्रह्मा जी के वरदान के सबटा के सत्य करैत और महाराज हिरण्यकश्यप के वध कऽ देलखिन। नरसिंह भगवान सबटा वरदान के सत्य केलखिन। वरदान अनेक वरदान छै, लेकिन दूटा वरदान पर गौर करियौ। हिरण्यकश्यप कहलखिन 12 महीना में हमर मौत नहीं हुए, अलग से मलमास बना दिलखिन भगवान। और ब्रह्मा जी अहाँके बनायल कोनो जीव से मौत नहीं हुए, तो भगवान कहलखिन हम जखन हुनका मटेरियल दै छियनि पंच महाभूत के, तखन तो संसार के निर्माण करै छै। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल, निज इच्छा अपन इच्छा से निर्मित तनु, तनु मनी शरीर, अपना इच्छा से अपन शरीर के हम निर्माण करै छियै। माया गुण गोपाल, माया से प्रपंच से परे छथिन भगवान, एहन भगवान छथि। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। एहि कात चंगरा लग आबि जाओ, एहि कात, एहि कात, एहि कात। आगू में लाइव टेलीकास्ट चलै छै। एहि तरह हिरण्यकश्यप के उद्धार केलखिन। दिन मरी मरी ने राति में, गोधूली बेला में, ने अस्त्र से ने शस्त्र से भगवान नहे लग चीर देलखिन, ने ऊपर ने नीचा, तो जांग पर राखि मारलखिन। ने देवता से ने दानव से ने मानव से, तो भगवान नर सिंह बनि केलखिन। 50-50 एहन जीव दुनिया में देखबै आज ऊपर जानवर हो आ नीचा मनुख हो, भगवाने टा बना सकै छथि। तो भगवान सत्यम विधातुम निज भृत्य भाषितम, अपन सेवक के रक्षा करे के लेल भगवान सबटा वचन के पालन करे छथिन। प्रहलाद जी के भगवान राज तिलक केलखिन और कहलखिन मांगू की लेबह। प्रहलाद जी महाराज कहलखिन ब्रह्मादय सुरगणा मुनयोत सिद्धा सत्वैकतान मतयो बचशाम प्रवाहे नारादितुम पुरुगुणैरधुनापि पिप्रो किम तोष्टुमर्हति समे हरिरोग्र जाते। भगवान ओहि समय में कनि कुपित भऽ गेल रहथिन। ब्रह्मादिक देवता गण पर सब देवता एलखिन हाजिरी लगबे, भगवान सबके भगा देलखिन जे हमर प्रहलाद जी पर कृपा करे लए केओ नहि लथि। अखन जाके देखलखिन भगवान अला तऽ चलू एकटा वरदान मांगि लै छी, तऽ भगवान सब पर नाराज भऽ गेलखिन। एतऽ तक कि लक्ष्मी जी एलखिन भगवान के मनाबै लए, हुनको पर कुपित भऽ गेलखिन। भगवान भागवत में देलखिन हँ, हे उद्धव जी, नहि हमरा लक्ष्मी प्रिय छथि, नहि हमरा देवता प्रिय छथि, हमरा के प्रिय छथि? हमरा अपन भक्त प्रिय छथि। भक्तो भक्त जन प्रिय। भगवान के के प्रिय छथिन? भगवान के जे सेवक छथिन, सेवक प्रिय अनन्य गति सोई। जकर एकटा मार्ग छै, ई नहि जे गंगा कात गेल तऽ गंगा दास भऽ गेलहुँ, जमुना कात गेल तऽ जमुना दास भऽ गेलहुँ, कमला कात गेलहुँ तऽ कमला दास भऽ गेलहुँ। जे पार्टी जते देखलहुँ वएह पार्टी में मिल गेलहुँ। भक्ति एकनिष्ठ हेबाक चाही, भक्ति एकनिष्ठ हेबाक चाही। अनन्य मने की भेलै? न अन्य। अहाँके शरण में आबि गेलहुँ तऽ आब अहाँके शरण के छोड़ि कऽ हम दोसर ठाम नहि जायब। विपैत पड़ल तऽ गधो के बाप बना लेब, से काज नहि करब। हम अहाँके शरण में छियै। हमर सबके जे सनातन धर्म है, ओहि सनातन धर्म कोनो चीजके कमी छै जे अहाँके कतहु दोसर ठाम बोआए लए जाय पड़त? कोनो मस्जिदमे जाकऽ अहाँके पानि पढ़बै लए जाय पड़त? अहाँके भूत प्रेत लागि जाइ छै लोकके। तऽ गाजी गेल रही मौलवी लगमे, अरे सनातन धर्म की बजरंग बली के पावर समाप्त भऽ गेलनि की? दुर्गा, महादेव, ब्रह्मा, विष्णु, महेश के पावर समाप्त भऽ गेलनि की? जे अहाँके अन्य धर्म जा पड़ि रहल है, अहाँके धर्म भ्रष्ट भऽ रहल है। ई हम अहाँके कोनो ई बात नहि उकसा रहल छी अहाँके विभेद करैके लेल, लेकिन बुझैके लेल कहि रहल छी अहाँके। हमरा अपना घरमे जखन कोनो चीजके कमी रहत तखन ने दोसर ठाम जायब हम। कोन चीजके कमी है हमरा लगमे? एकटा हनुमान चालीसा के केवल साधना कयल जाय, तुलसी धारण कयल जाय, चंदन तिलक धारण कयल जाय, रुद्राक्ष धारण कयल जाय, अगर अहाँ समय समय पर अहाँ अनुष्ठान पूजा पाठ करै छी तऽ भूतक सामर्थ्य के, जमराज के सामर्थ्य नहि हेतनि व्यक्ति के शरीर में प्रवेश कऽ सकै छै। गरुड़ पुराण में देलखिन, कृष्ण नाम नान नरकम पश्यन्ति गत किलविषा यमम च तट भटांश्चैव स्वप्नेपि न कदाचन। अहाँके होली नहि खेलातो, अहाँके दीपावली नहि मनातो, लेकिन हाँ इफ्तार पार्टी करे के लेल टोपी पहिर के चलि जायब। दाहा एतै तऽ हौसल हौसल करे लेल चलि जायब, ओकरा गोर लगै लए, ओकरा रुपैआ दै लए। ई सब की छियै महाराज? एहि सब चीज पर सिद्धांत व्यक्ति के बनेबाक चाही। हमरा अहाँके जखन हिंदू के जे हमर अहाँके व्यवस्था है, बात व्यवस्था जाहिमे हमरा नहि प्राप्त हुए तखन ने दोसर ठाम। लेकिन हमर अहाँके तऽ आदत भऽ गेलै, अपना स्वजाति से प्रेम नहि है और दोसर लगमे हमरा अहाँके जायके छै। एहन व्यक्ति के घोर नरक में जा पड़ै छै महाराज। भागवत में दऽ देलखिन ई बात जे वैदिक धर्म के आश्रय के त्याग कऽ के पर धर्म के सेवन करै लए ओकरा नरक में जाय पड़ै छै। पर धर्मे भयावह। भरत जी महाराज कहलखिन है कौशल्या मैया के, हमरा घोर नरक में जाय पड़े अगर हम राम जी के बोन पठबे में हमर हाथ हुए तो हमरा ओ दंड भेटे जे सनातन धर्म के त्याग कऽ के जे व्यक्ति अन्य नीच धर्म के आश्रय लैए ओकरा जे होइ छै कष्ट तक से कष्ट हमरा भेटे। हमरा अहाँके तऽ सिखा देल गेल, मजहब नहीं सिखाता आपस में बैर करना, लेकिन अहाँ देख लियौ के करै छै महाराज। हिंदुओं से बेसी केओ सहनशील जगत में भऽ सकैए? हिंदुओं से बेसी बर्दाश्त केओ कऽ सकैए जगत में? शास्त्र में दऽ देलखिन है जे दिन हिंदू में एकता भऽ जेतै, सिंह में आलस्यता समाप्त भऽ जेतै और सांप में भय समाप्त भऽ जेतै, ओ एक दिन पूरा दुनिया पर फतेह कऽ सकैए। एक दिन सांप एक बेर काटि के ओ डरा जाइ छै, तैं दोसर के नहि काटै छै। नहि तऽ सुतल में जे घर में 5 गोटे छै तऽ 5 गोटे के किया नहि काटै छै? ओ सिंह आक्रमण केला के बाद ओकरा में ततेक आलस्यता आबि जाइ छै दोसर व्यक्ति पर ध्यान नहि दै छै। नहीं तो सिंह चाहते तो एक रात में पूरा जंगल समाप्त कर देते। और हमरा हम एकता नहीं है, हम यहाँ नीक चीज के समर्थन देवे, हमरे आके दियाद बाद परिवारक लोग टांग पकड़ के खींचा लगता होगा। एहन बड़का नेता भेलो हँ, ऐसी प्रवचन दऽ रहल छथिन। एहि कारण हमरा अहाँके समाज में संगठन नहीं होय के कारण ताहि दुआरे जोगी जी बहुत सुंदर नारा देलखिन, बटेंगे तो कटेंगे। और हमारा अहाँके जे धर्म है वो कखनो हमरा अहाँके बंटवारा नहीं सिखेलकै महाराज, बंटवारा नहीं सिखा रहल छै हमरा सबके। एकटा उपनयन होइ छै तऽ अहाँ सोचियौ जे एकटा ब्राह्मण के आंगन में उपनयन होइ छनि या क्षत्रिय के आंगन में, तऽ कतेक जाति के पेट भरै छै? विवाह से कतेक व्यक्ति घर चलै छै? मूड़न उपनयन से कतेक व्यक्ति घर चलै छै से हमरा देखाउ। असगरे केओ कऽ सकैए? और यदि ककरो कोनो भी जाति में विवाह होइ छै तऽ की ओ अपने असगरे कऽ सकैए? अपने हजामो बनि जेतै, अपने चमारो बनि जेतै, अपने धोबियो बनि जेतै, अपने हलवाइयो बनि जेतै, अपने पंडियो जी बनि जेतै? देखो सनातन धर्म सबके महाराज व्यवसाय, सबके भरण पोषण के भार दऽ देलकै एकटा धर्म पर। रामलला सरकार के मंदिर बनलै अयोध्या में, की अहाँके लगे केवल हिंदू टा के कल्याण भऽ रहल छै? आ जाके देखियौ तो, या केवल पंडिये जी टा के? लाखों करोड़ों व्यक्ति के दुकान चलि रहल छै, लाखों गोटे के व्यवसाय चलि रहल छै। और ओ जे रामलला सरकार के ट्रस्ट में जे पाइ अबै छै तऽ अहाँके की लगैया केवल ब्राह्मण समाज के जाइत हेतै खाता में पाइ? विरोध करे के हम तो बहुत विरोध करै छी महाराज। मंदिर बनने से क्या होगा? मंदिर बनाने से तो कुछ नहीं होगा, तो मस्जिद बनाने से क्या होगा? चौक चौक पर जो आप बनाते हो से क्या होगा? हेतै की से देखो हमरा कैटा मस्जिद अपना समाज के व्यक्ति के पेट भरे के प्रयास करे छै से हमरा देखाओ। कैटा मस्जिद अनाथ व्यक्ति के आश्रय दै छै से हमरा देखाओ। लेकिन बांग्लादेश में देखियौ इस्कॉन मंदिर एक साल तक मुसलमान सबके भोजन करेलकै, वएह मुसलमान सब सबसे पहिले इस्कॉन मंदिर में जाके आगि लगेलकै। ई चीज हमरा अहाँके बुझऽ पड़त, सोचऽ पड़त। ओ सब भरि राति एहिना चिकरैत रहै छै, एहिना प्रवचन दैत रहै छै महाराज। तऽ खाली नीक नीक गीत गाबि कऽ सुना दियौ, नीक नीक प्रवचन दऽ दियौ, एहिसँ काज चलैवला आब नहि छै महाराज। आब क्रांतिके समय छै, आब जागृतके समय छै। हमरा अहाँके जागऽ पड़त, हमरा अहाँके विचार करऽ पड़त, हमरा अहाँके परिवारके के चलायत। यदि हमरा अहाँके घरमे आबि कऽ ई चीज कऽ सकैए, जे काश्मीर हिंदू पंडित के रहनि, आइ ओतऽ 1% नहि छै हिंदू पंडित। और आइ देखियौ महाराज, जाकि ओ पिकनिक स्थल सब बंद भेलै कश्मीर के, तऽ सब चिचिया रहल छै, आब हमर पेट केना भरत, आब हमर पेट केना भरत। एक साल के लेल कनि बंद कऽ दो, देखलो तऽ की स्थिति छै महाराज। आइ जखने वक्फ कानून एलै हँ तऽ अपने हिंदू समाज के विधायक सब, सांसद सब सांसद भवन में, संसद भवन में महाराज विरोध में अपन नाम देलखिन। विरोध में कते गोटे के कल्याण होइ छै एहिसँ, ई चीज सोचऽ पड़त हमरा अहाँके। हिंदू में तऽ नेता सब सिखा देने छै, तू सब अन्य जाति के छिया, तू अन्य जाति के छिया। सबसे कम संख्या ब्राह्मण समाज के छै पूरा पूरा देश में, पूरा विश्व में। ओकरा सबसे बेसी सशक्त मानल जाइ छै ओकरा महाराज। ओ अल्पसंख्यक नहि छियै जे सबसे कम छै। आ जकर समाज कुकुर बानर जकाँ बढ़ि रहल छै, ओकरा अल्पसंख्यक के दर्जा देल छै। खैर चलू, भगवान की जय। सीताराम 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 जय सीता सीताराम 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 जय सीताराम। सीताराम सीताराम सीता राम जय सीताराम। सीताराम राम सीताराम सीताराम जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। सीताराम राम सीताराम सीताराम जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। सीताराम राम सीताराम सीताराम जय सीताराम। सीताराम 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 जय सीता राम सीताराम राम सीताराम जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। सीताराम राम सीताराम सीताराम जय सीताराम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम जय राधे श्याम। राधे श्याम श्याम राधे श्याम राधे श्याम जय राधे श्याम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम जय राधे श्याम। राधे श्याम श्याम राधे श्याम राधे श्याम जय राधे श्याम। सीताराम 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 जय सीताराम। सीताराम राम सीताराम सीता राम जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। सीताराम सीताराम सीता राम जय सीताराम। सीताराम सीताराम सीता राम जय सीताराम। सीताराम राम सीताराम सीता राम जय सीताराम। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय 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 श्री राधे। प्रहलाद जी महाराज कहलखिन, सरकार, यदि ब्रह्मादिक देवता गण के स्तुति पर अहाँ प्रसन्न नहि भऽ सकै छी, तऽ हमरा सनक असुर जाति में अधम बच्चा से अहाँ केना प्रसन्न भऽ सकै छी? भगवान हुनका हृदय से लगेलखिन हँ, पिता के राजगद्दी देलखिन हँ। प्रहलाद जी महाराज भगवान से किछु नहि मंगला। भगवान संतुष्ट भऽ कऽ कल्प भरि के लेल राज्य देलखिन हँ। लेकिन जखन भगवान जाय लगलखिन, तखन हुनका में पुत्र धर्म आबि गेलनि। हमर पिताजी के कल्याण केना हेतनि, से हमरा कहू। भगवान कहलखिन, जे वंश में आसनक बच्चा जन्म लेते, त्रिसप्त भी पिता पुतः पितृ भी सहते नघ, वो 3 पीढ़ी, 7 या 21, 21 पीढ़ी भगवान के धाम के प्राप्ति कर देते, जे वंश में आसनक वैष्णव बच्चा जन्म लेते। इनके पुत्र भेलखिन विरोचन। विरोचन के बेटा राजा बलि। राजा बलि के शासन काल में देवराज इंद्र के परास्त होबऽ पड़लै। स्वर्गक राजा राजा बलि भऽ गेला। किया भेलखिन महाराज? एक बेर दुर्वासा जी वैकुंठ गेल छलथि भगवान के दर्शन करै लए, तऽ भगवान प्रसन्न भऽ कऽ अपन पुष्पमाला गर्दन से उतारि कऽ दुर्वासा जी के भेंट केलखिन। भगवान के जे प्रसादी भेटै ओकरा बड़ा आदर से स्वीकार करबाक चाही, कियाकि भगवान के ओहिमे गुण रहै छनि, स्वभाव रहै छनि, सब किछु। प्रसाद के अनादर नहि करी। सत्यनारायण भगवान के कथा में प्रसाद के अनादर करे के कारण आसीद वंशध्वजो राजा प्रजा पालन तत्पर, अंतिम जे कथा छै सत्यनारायण भगवान में 100 बेटा मरि गेलै, 100 बेटा। और तखन जाके जंगल में फिर वह ग्वाल बाल के संगे भगवान के पूजा केलथि। वन में जाकर भक्ति करी, ग्वाल बाल संग राजा वन में भक्ति करी। जय लक्ष्मी रमण। भगवान के प्रसाद के दुर्वासा जी लऽ के एलथि। रास्ता में इंद्र भेटलखिन, देवराज इंद्र के ओ प्रसाद देलखिन, कियाकि महात्मा तऽ बाँटै छथिन, अपने लेल तऽ नहि रखै छथि, महात्मा तऽ वितरण करै छथि। ओ निकालि कऽ देलखिन, माला जी भगवान के छनि, लिअ। इंद्र के अभिमान जे हम राजा देवता और ई हमरा ई ऐंठ माला दऽ रहल छथि, अपन गर्दन के उतारि कऽ अभिमान में ओ माला हाथी के पहिरा देलखिन। हाथी तऽ झुमैत चलै छै महाराज, हाथी के गर्दन से खसले माला, पैर से कुचलि देलकै ओकरा। दुर्वासा जी देखलखिन जे स्वर्ग लक्ष्मी के अभिमान में इंद्र भगवान के प्रसाद के अनादर केलथि, श्राप दऽ देलखिन, हे इंद्र, जै स्वर्ग लक्ष्मी के ऐश्वर्य वैभव से हम मदमस्त छी, ओ लक्ष्मी लुप्त भऽ जाए, आ श्रीहीन भऽ जाए। लक्ष्मी जी विलुप्त भऽ गेलखिन, समुद्र में जाके निवास करऽ लगलखिन। एहि संसार के सबसे पैघ बल की छियै? टका धर्म, टका कर्म, टका ही परमम तपः, यश पार्श्वे टका नास्ति, हा टका टक टकायते। धन में बलम लोके, धने बल छी। एकटा महात्मा जी के कुटी में मुंह साहब के सबटा चीज चोरा लै छलै। महात्मा जी की करता, भजन पर बैसे छलै तऽ दहिना हाथ में झोड़ी माला, बामा हाथ में लुकाठी, ठक ठक ठक। ओ जे अनै छलखिन भिक्षा मांगि कऽ चाउर, ओ आबि कऽ खा लै छलनि, आ भजनो करै छलै, एना एना पीटैत रहै छलै। एकटा संगी एलखिन हुनकर महात्मा जी, कहलखिन ई कोन भजन छियै? या तऽ वएह ठक ठक करू या ठक ठक करू, ई दुनू चीज एक संग केना भऽ सकैए? हँसब ठठाय फुलायब गालू, एक संगे दूटा काज भऽ सकैए? गाल के फुला के हंसल हैत? कहियो ट्राई केलिए हैं? एना कऽ के कनि हंसि के देखाउ तऽ। हंसबै तऽ गाल नहि फुला सकै छी। दुनू काज एक संगे नहि भऽ सकैए। मोन जकर रहै छै लटकल, ओकर चेहरा पर हंसी नहि देखबै। मोन जे माहुर रहत, हंसी बंद, हंसी रहतै तऽ मोन माहुर नहि कऽ सकत। महात्मा जी कहलखिन एहि मूस के बिल खूनू तऽ देखियौ तऽ ई एहि दुआरे आबि कऽ ई खा रहल है जकरा स्टॉक में बड जमा छै, ई ओहि बल से आबि कऽ कूदि कूदि कऽ खाइ है। जा कि ओकर स्टॉक सबटा सीज भऽ गेलै, बिल में खूब रहे धान चाउर सब एकदम जमा कऽ के रखने, जा कि बिल कोरि कऽ सबटा निकालि लेल गेलै, ओकरा कुदकलै एतरी दूर रहे, ओकरा कुदकलै। महात्मा जी कहलखिन धन में बलम लोके यस्यास्ति वित्तम स नरः कुलीनः, जकरा लग में धन भऽ जाइ छै वएह भऽ जाय कुलीन, वएह भऽ जाय पंडित, वएह भऽ जाय विद्वान। रुपैये वाला के बात मानल जाइ छै। अभियो कका अहाँ कहियो, अहाँ जे कहबै सएह हेतै, वएह भऽ जाइ छथिन महाराज नमहर लोक। जकरा लगमे नहि छै ओकर बात केओ नहि मानि सकैए। तैं लक्ष्मी जाकि नष्ट भेलखिन तऽ देवता सब परास्त भऽ गेलथि। भगवान लगमे गेलखिन तऽ भगवान कहलखिन आबो कम से कम सुधरू, बिना गुरु के बिना संत के कल्याण जीवन में नहीं छै महाराज। गुरु बिनु भव निधि तरहीन को, गुरु बिन भव निधि तरहीन कोई, गुरु बिनु भव निधि तरहीन कोई, गुरु बिन भव निधि जो बिरंची शंकर सम हो। जो विरांचि शंकर सम होई। गुरु बिनु भव निधि तरहि न को। गुरु बिन भव निधि तरहि तरहि न को। तरहि तरहि न को। बिना गुरु के संत के कल्याण नहीं जीवन के। आबो कम से कम विचार करू, सरकार एहि बेर क्षमा कऽ दियौ। भगवान कहलखिन, समुद्र मंथन के तैयारी करू। समुद्र के गर्भ में अमृत नुका के राखल छै। ओ अमृत प्रकट हेतै, अहाँ सब अमृत पी लेब तऽ अहाँ सब अजय भऽ जायब, राक्षस अहाँके परास्त नहि कऽ पायत। सब गोटे मिल के समुद्र मंथन के तैयारी करू। तऽ कहलखिन, सरकार, हमसब देवता श्रीहीन भऽ गेल छी, बल नहि हेत, असगर केना हेतै? मंथन के लेल तऽ दुनू दिस से चाही लोक ने, इम्हरो से तऽ उम्हरो से। एक हाथ से केओ मंथन कऽ सकैए? दू हाथ चाही। तऽ कहलखिन, जँ राक्षस सबके जाके कहबनि जे हमरा संगे अहाँ हमर मदद करू, 50-50 पर मे बात कऽ लेब, याद कऽ लेब। जाउ, राजा बलि के आबि कहलखिन। दुनू गोटे पर शर्त लागू भऽ गेलनि, 50% अहाँके, 50% हमर। समुद्रमे जाकऽ औषधि सब दऽ देल गेलै। मेरू पर्वत के रही बनायल गेलै, बासुकी नाग मथानी बनायल गेलै, रस्सी कौच बनि कऽ भगवान अपना पीठ पर रखलथि। तखन समुद्र मंथन प्रारंभ भेलै। महाराज, बोले प्रेम से कच्छप भगवान की जय हो। भगवान कौच बनि गेलखिन। जहाँ की मंथन प्रारंभ भेलै तऽ कालकूट जहर प्रकट भेलै। देवता सब महादेव के शरण में गेलथि। आसुतेश आसुतोष तुम अवढर दानी, आरती हरहु दीन जनु जानी। महादेव विष के पान केलखिन। ओहि समय में जे आजुर से खसलनि तऽ साँप, बिच्छू, विषपिपरी और कंटक कांटक गाछ सब सेहो पी गेलै, तैं ओकरो में जहर के मात्रा आबि गेलै अहाँके कनि कनि। पुनः प्रारंभ भेलै महाराज तऽ ऐरावत हाथी, उच्चैश्रवा घोड़ा, चंद्रमा, पारिजात वृक्ष, कल्प वृक्ष, सुरभि गैया, अप्सरा सब प्रकट भेलखिन। गुरीचक गाछ प्रकट भेलै। गुरीच बुझलियै ने? गुरीचक लत्ती, ओकर नाम छै अमृता। अमृत से प्रकट छै, तैं ओ मरै नहि छै। यदि अहाँ काटि कऽ घरोमे राखि देबै 1 साल, 2 साल, 5 साल के लेल आ फेर ओकरा माटिमे दऽ दियौ तऽ गाछ जनमि जेतै। गुरीच एहन होइ छै जे जड़ि काटि दियौ, लत्ती लटकल छै ऊपरमे, तैयो ओहिमे से ठाढ़ि फेकतै। अमृता एहन छै। एहि तरह महाराज 14टा दिव्य रत्न प्रकट भेलै। धन्वंतरी भगवान अमृत लग प्रकट भेलखिन, दरिद्रा प्रकट भेलखिन, मदिरा प्रकट भेलखिन, लक्ष्मी जी सेहो प्रकट भेलखिन। अब लक्ष्मी जी के देख के सबके बियाह करे ला मोन भऽ गेलै, हमहूँ करब तऽ हमहूँ करब। देवतो सब, बाबाजियो सब किया पाछू रहता, वो सब लाइन में बैस गेलखिन। ब्रह्मा जी कहलखिन, जिसको जिसको विवाह करना है एक पंक्ति में बैठ जाए, तो दाढ़ी वाला सब सेहो बैस गेलै, सब बैस गेलै। हाथ लक्ष्मी जी कहलखिन, अहाँके जे पसंद हुए स्वीकार करू। लक्ष्मी देखे ले चललखिन। कहलखिन, नहीं, दाढ़ी वाला सबसँ बियाह नहि करब, सब बड़ तमसा होइ छै, कखनो तमसा जाय, बाबाजी सब तमसा होइ छै। आ लक्ष्मी जी क्रोधी व्यक्ति लगमे नहि रहै छथिन। आगू बढ़ला। देवता सब ई तऽ स्वार्थी छथि, आइ हमरा रखता, काल्हि छोड़ि देता। राक्षस सब लगमे, राक्षस के मुँह कान अनेरो विचित्र भऽ गेल रहै। ओ जे बासुकी नाग जे फुफकार मारलखिन आ ओ कहलकै, मुँहे पकड़बो हम नांगेर नहि पकड़बो, कियाकि हम सब पैघ बापक बेटा छी, नांगेर पकड़े लए जायब? हम सब नीचा जायब कि हम ऊपर रहब? बासुकी नाग के फुफकार से सबक केस ऊपर में ठाढ़ भऽ गेलै, मुँह कान झरकि गेलै सबक। लेकिन झरकल मुँह वाला सब लगमे हम नहि रहब। कतौ जखन कियो नहि भेटलै, देखलखिन एक गोटे के पीताम्बरी ओढ़ने सुतल। कहलखिन, एक बेर जाके देखिए केहन मुँह कान छै। ओ जाके पीताम्बरी उघारलखिन तऽ साक्षात नारायण भगवान अपन शयन करैत रहैत। कहलखिन, हाँ, ई हमर पति बने योग्य छथि। भगवान के गर्दन में जयमाला देलखिन। बोले प्रेम से लक्ष्मी नारायण भगवान की जय हो। कौस्तुभ नाम के मणि सो। अब अमृत लग जाके धनवंतरी प्रकट भेलखिन। धनवंतरी भगवान, धनतेरस वएह दिन होइ छै। धनतेरस की छै? आइ काल्हि नया सिस्टम चले, धनतेरस दिन खूब जाके सामान कीन ले। आ धनतेरस छियै वास्तविक में, ओहि दिन छियै व्रत करबाक चाही, घरमे पूजा करबाक चाही, लक्ष्मी बाहर नहि जाइत। तऽ लोक अपन जाके लक्ष्मी अपन बाहर खूब खर्च करै छै। धनतेरस से चीज नहि छियै खूब बर्तन बासन कीन लिअ। अरे ओहि दिन भगवान धनवंतरी के जयंती छियै। बोले पर धनवंतरी भगवान की जय हो। ओहि दिन जे लोग पूजा पाठ करैए तऽ निरोग रहैए। धनवंतरी भगवान के भोरे भोर नाम ली 10 बेर, धनवंतरी भगवान की जय, धनवंतरी भगवान की जय, तो लोग के रोग जे शरीर में रहै छै से नष्ट भऽ जाइ छै। कियाकि धनवंतरी भगवान आयुर्वेद के प्रवर्तक छिया, औषधि सब लऽ कऽ प्रकट भेलखिन। अब राक्षस सबके पहिले से प्लान रहै जे अमृत लऽ कऽ भागि जायब, लेकिन लऽ कऽ जेतै तऽ जेतै कतऽ, अपनोमे तऽ मेल नहि छै। अब अपनोमे भऽ गेलै मारि जे हम पीबो पहिले तऽ हम पीबो। भगवान मोहनी बनि कऽ प्रकट भेलखिन, ए मोहन मोहनी बनि गेलखिन। बोले प्रेम से मोहनी भगवान की जय हो। ए मोहनी के देख राक्षस सब निहार लग जे अपना में तऽ मारे भऽ रहल है, हिनके से पंचायती करा ली। भगवान कहलखिन हमरा पर विश्वास नहीं करू, विश्वासो नैव कर्तव्य है स्त्री सु राजकुलेषु च। स्त्री पर विश्वास नहीं करी, कखनो धोखा दऽ सकैया। अपनो पति के बुलुका ड्रम में मारि के भागि जाइ छै महाराज। एक दिन अबैत रही महाराज जी, आइ काल्हि परसू के चारम दिन एक ट्रक देखलियै बुलुका ड्रम जाय। एक आधटा रहिते तऽ महाराज एक ट्रक देखलियै ब्लू ड्रम के, एकरो डिमांड बढ़ि गेलैए। घरो वाला सतर्क रहै छै, कन्या यदि कहि दै छै ब्लूका ड्रम लाओ तऽ कहै छै ट्रंक कीन लिअ, लेकिन ड्रम। पूरा पुरुष वर्ग ढेरायल है। अब कन्या जे कहै छै से कऽ दै छै अहाँके, आ नहि करै छै तऽ कहै छै ब्लूका ड्रम देख लियौ। किछु नहि, इशारा कऽ दै छै खाली। एकटा वीडियो रहै, कहलकै हमरा हार सेट चाही, कहलकै अखन हमरा पाइ नहि है, कहलकै रामू ब्लूका ड्रम ला। कि तुरंत एक पैर एतऽ, दोसर पैर सोनार के ठिमा, तेसर पैर वापस लिअ। ब्लूका ड्रम हेतै तऽ जमराजो से लोक के डर नहि होइ छै। आइ काल्हि के स्थिति सएह छै महाराज। विश्वासो नैव कर्तव्य स्त्रीसु राजकुलेषु च। बर के मूड गरम भऽ गेलै तऽ सूटकेस में मारि मारि कऽ काटि कऽ राखि देलकै कनिया। आइ काल्हि ककरो पर विश्वास करनाइ बड़ा कठिन छै। लेकिन राक्षस सब मोहित भऽ गेल रहथिन, अहीं जे करबै से। तऽ कहलखिन तखन हुनको सबके दियौन, अहींके भाय छियथि, देवतो सब 50-50 मेहनत केलखिन हेँ। एकटा काज करै छी, ऊपर वाला हुनका दऽ दै छियनि, आ तर में जे गाढ़ छै बढ़िया वाला से अहाँ सबके देब। पिया देलखिन सबटा देवता के। भगवान बुझै छथिन जेना साँप के दूध पिएबै तैयो ओ जहरे उगलै छै महाराज। दुर्जन के स्वभाव होइ छै, ओकरा दूध पिएबै अहाँ, दुर्जन के मान दान करियौ तैयो अहाँ गेलहुँ, नहि मान दान करियौ तैयो गेलहुँ। दुर्जन के मान दान करबै तैयो गेलहुँ, आ नहि करबै तैयो गेलहुँ। तैं ओकरासँ दूरे रही महाराज, नहि ओकरासँ बैर करी नहि दोस्ती करी। अगर दोस्ती केलहुँ तऽ ओकर बला अवगुण आबि जायत, आ नहि करब तऽ तखन उछानर दऽ कऽ अहाँके नष्ट कऽ देत। तैं दूरेसँ दंडवत प्रणाम, दुर्जनम प्रथमम वंदे, दूरसँ गोर लागि ली आ चलि जाय, दुर्जन के संग नहि करी। ओ पिया देलखिन। राहु बुझि गेलै जे हमरा संगे छल भऽ रहल है, ओ देवता के मुँह कान बना कऽ बैस गेलै। अंतर्यामी बुझते छथिन, पार्लियामेंट में दूटा विपक्षी पार्टी हुनका तऽ चाही। नवग्रह मंडल में 9टा ग्रह छथिन, आ 7टा रहिते तऽ नीक लगता है। तऽ दिन तऽ 7टा छै, तऽ पहिले 7 गोटे रहथिन, लेकिन राहु केतु बना कऽ भगवान पार्लियामेंट में दऽ देलखिन। दूटा सांसद विपक्षियो पार्टी में होलो लोलो करे लए हेबाक चाही, तहने बैलेंस बनल रहतै। तैं ओकरा काटि कऽ राहु और केतु बना देलखिन। ओकरे जे कंठ कटलै महाराज, ताहिसँ ओकर जे चक्र लग जे कटलै, मांस रक्त और अमृत के बूंद दुनू संलग्न भेल धरती पर खसले, जाहिके द्वारा प्याज लहसुन और गाजर के उत्पत्ति भेलै शास्त्र के अनुसार। अमृत के अंश छै, ताहि दुआरे डॉक्टर सब कहै छथिन प्याज लहसुन फला चिला खाओ तऽ ई रोग ठीक भऽ जायत, गाजर खाओ एना भऽ जायत। लेकिन जे वैष्णव संप्रदाय के व्यक्ति छथि ओकरा स्वीकार एहि दुआरे नहि करै छथिन जे छियै तऽ राक्षसे के रक्त मांस से, तैं भगवान के अर्पण नहि होइ छनि, तैं एकरा हम स्वीकार नहि करब। औषधि गुण छै अमृत द्वारे, लेकिन वैष्णव संप्रदाय में ओकरा ग्राह्य नहि छै, तैं जे वैष्णव छथि ओ प्याज लहसुन गाजर के सेवन नहि करै छै। आइ काल्हि तऽ सरस्वती पूजा में गाजर चलऽ लगलै, लेकिन गाजर अशुद्ध छै, अहाँ ओकरा छठिओमे नहि दऽ सकै छी। गाजर अशुद्ध होइ छै, मूर सेहो अशुद्ध होइ छै। छठिमे डाला पर मे नहि दऽ दियै। ई सब अशुद्ध तत्व छियै। छठिके अहाँ पद्धति अहाँ पढ़ै छियै, पहिले पद्धति तऽ नहि पढ़ै छी, आ जे मोन भेल से बाजारसँ कीन कऽ आनि लेलहुँ। ओ ठकुए भुसबा पर मे रह दियौ, ओतनी तक ठीक छी। नारियल रह दियौ, मिठाइ रह दियौ, रंग बिरंग के फल जे छै से रह दियौ। आ ई बेसी भट्टा, ई कहू तऽ भट्टा किया छठि महारानी किया खेथिन भट्टा? छुछे जे भट्टा अहाँके आगूमे आनि कऽ राखि दिअ। हमर बाबूजीके एकटा मौसी अहाँके, ओ एक दिन अहाँके मौसाके कहलखिन जे तोहर कनिया हमरा ढंग से तरकारी बना के नहीं दी बाबू, एकोटा कोबी नहीं रही छै, ओ कोबी गलि जाए। हमर मौसी की केलथि अहाँके तऽ सौंसे कोबी आनि कऽ बुढ़बा के थारी में दऽ देलकै, लिया बिन गलल। तऽ हम अहाँसँ पूछै छी जे छठि महारानी के जे भट्टा दऽ दै छियनि अहाँ सूप में, से की करथिन? तरुआ बनेथिन छुछे छुछे? ई अपनो तर्क लगबियौ महाराज, हम कोन वस्तु भगवान के देबनि, केना के देबनि? हमरा जे चीज डायरेक्ट ग्रहण नहि कयल हैत से ओ नहि देबनि भगवान। ई सिद्धांत छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। तो भगवान देवता के अजर और अमर बना दिलखिन अमृत के कारण। देवासुर संग्राम भेले, राजा बलि मारल गेला, बहुत भयंकर युद्ध भेले। राजा बलि के शुक्राचार्य पुनः जीवित कऽ देलखिन। तऽ शुक्राचार्य के कृपा आशीर्वाद से राजा बलि फेर शासन कऽ लेलथि। आ कोन शासन? गुरु मेहरबान तऽ चेला पहलवान। त्रिलोकी पर शासन भऽ गेलनि राजा बलि के। अमृत भले पी ले देवता, लेकिन परास्त भऽ गेला, कियाकि गुरु कृपा छलनि। समस्त देवता सब गेलखिन। देवता के माय के नाम छनि अदिति। प्रेम से कहियो राधे राधे। राधे। अदिति महारानी दुख देखल नहि गेलनि तऽ अपना स्वामी लगमे गेला, कश्यप जी लगमे। कश्यप जी एकटा व्रत कहलखिन। ई फागुन मास में व्रत कयल जाइ छै। ध्यान दियौ सब गोटे। फाल्गुन मास के परीब तिथि से लऽ कऽ द्वादशी दिन तक 12 दिन अगर घर में पूजा कऽ ली भगवान के, लक्ष्मी नारायण राधा कृष्ण भगवान के, ई 12 दिन तक पूजा होइ छै। एहिमे दूधे के आहार लेल जाइ छै। आइ काल्हि कलयुग छियै तऽ विशेषो फलाहार कऽ सकै छी। प्रत्येक दिन कुमारि खुआयल जेतै, प्रत्येक दिन बटुक खुआयल जेतै, ब्राह्मण खुआयल जेतै, कीर्तन हेतै 12 दिन तक, हवन प्रत्येक दिन हेतै। अगर ई 12 दिन का अनुष्ठान व्यक्ति कऽ लै छथि तऽ यदि संतान नहि होइत रहै छनि तऽ हुनका संतान के प्राप्ति। अदिति महारानी के बेटा बनि कऽ भगवान आबि गेलखिन और बेटा के नाम रखलखिन बामन। बोले प्रेम से बामन भगवान की जय हो। बामन भगवान भादव में जन्म होइ छनि द्वादशी तिथि के, बामन द्वादशी ओकर नाम छै। बामन भगवान जखन जन्म लेलखिन हँ, चौदिस महाराज जय जयकार भऽ गेलै। बामन भगवान के उपनयन संस्कार करायल गेलनि। बामन भगवान के जखन भीख दैत रहथिन मरबा पर में, भगवान के जखन भीख दैत रहथिन मरबा पर में, अदिति माँ के आँखि से नोर बह लगलै। मैया किया कनै छी शुभ कर्म में? कहलखिन एहि दुआरे जे सम्पति रहिते तऽ बड़ा धूमधाम से अहाँके उपनयन करबितहुँ, लेकिन आइ बहुत कम सम में कऽ लेलहुँ, कियाकि राजा बलि अहाँके भैया के सबटा सम्पत्ति छीन लेने छथि। भगवान कहलखिन कोनो बात नहीं। भगवान मेघडम्बर लेने कमंडल लेने पहुंच गला राजा बलि के द्वार। भगवान पहुंच गेलखिन। स्वागतम ते नमस्तुभ्यम ब्रह्मन किम करवाम ते बर ब्रह्मर्षीणाम तपः साक्षात् मन्ये त्वाम वपुरधरम। राजा बलि तो परम भक्त छथि भगवान के। आइ हुनकर देखियो द्वार पर में भिक्षा मंगेल भगवान ठार छथि। तुरंत दौड़ के आबि के चरण प्रक्षालन केलखिन भगवान के। हे ब्राह्मण देवता, अहाँके स्वागत है। अहाँके देख के लगे है जे सर्वस्व पूरा लुटा दिए आ बाबाजी बन के जंगल चल जाओ। अहाँके देख के लागि रहल है जे आइ हम सब चीज त्याग कऽ ली। एतेक आनंद हृदय में आबि रहल है। आनंद के सामने में व्यक्ति के आनंदे प्राप्त हेतै महाराज। संसार में आनंद नहीं भेटत, आनंद भगवान लग में जाके भेटै छै। संसार में जे सुख भेटत ने वएह दुखो दै छै। नीक नुकूत खा लिअ, देखे में तऽ तिलकोर बड सुंदर, जागी कनी 4टा 5टा भऽ गेलै, राति में एकटा पेंटो दी देता। नीक चीज संसार के ओ दुखो दै छै। दै छै कि नहि दै छै? एसी बड नीक चीज छियै, खूब नीकसँ सुतलहुँ, लेकिन अगिला दिन जे रौदमे जाय पड़ल ड्यूटी तऽ सब कर्म भऽ गेल, कियाकि मिरचाइ रगड़ि देलक। तऽ संसारक जे सुख छै ओ दुखो देत, लेकिन भगवान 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 छथिन, ओ दिव्य आनंद परमानंद दै छथिन महाराज। भगवान की मंगलखिन? पदानि त्रीणि दैत्येन्द्र संमितानि पदा मम। हे राजा बलि, अहाँ उदार शिरोमणि छी, अहाँके पिताजी विरोचन रहथि, ओहो परम दानी, अहाँके बाबा प्रहलाद जी ओहो परम दानी। अरे अहाँके वंश में एक से एक राजा महाराजा जन्म लेला। अहाँके वंशक हिरण्याक्ष नामक राक्षस धरती के कैद कऽ के राखि लेने रहथिन। अहाँके हिरण्यकश्यप, जिनका डर से भगवानो जहन त्रिलोकी में कतौ नुकायल नहीं भेलनि तऽ हिरण्यकश्यपे के देह में जाके नुका के रहला। हिरण्यकश्यप के डर से भगवान ओकरे हृदय में जाके बैस गेलखिन। अब तकैत रह कते तक में आब हमरा, आ ओ तै ओ तकैत रहन पूरा दुनिया में। अहाँ ओहि वंशक छी, ताहि दुआरे हमरा बेसी चीज नहि चाही। 3 डेग हमरा नेप के कनि जमीन दऽ दिअ, जे कनि सिमरिया जकाँ खोपड़ी बना के प्रेम से हम भजन कर। हरि बामन का वेश बनाए बलि राजा के द्वारे आए। हरि बामन का वेश बनाए बलि राजा के द्वारे आए। बनाए बलि राजा के द्वारे आए। हरि बामन का वेश बनाए राजा के द्वारे आए। इनके छोटे छोटे हाथ, इनके छोटे छोटे पाँव। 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 कमंडल कमंडल बगल में दबाए बलि राजा के द्वारे आए। हरि बोल। कमंडल बगल में दबाए बलि राजा के द्वारे आए। हरि बामन का वेश बनाए बलि राजा के द्वारे आए। बलि का वेश बनाए बलि राजा के द्वारे आए। राधे। हरि बामन का वेश बनाए बलि राजा के द्वारे आए। बामन का वेश बनाए बलि राजा के द्वारे आए। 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 बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। भगवान कहलखिन 3 डेग भूमि दिया। राजा बलि कहलखिन सरकार हाँ त्रिलोकी ल लिया, 3 डेग के। कहलखिन हम संतोषी ब्राह्मण छी, ब्राह्मण यदि संतोष नहीं रहे छै तो नष्ट भ जाइ छै। जाकि दान संकल्प केलखिन महाराज, शुक्राचार्य के दृश्य गेलनि। कहलखिन बलि ई साक्षात भगवान छिया। एस वैरोचनो साक्षात भगवान विष्णु अव्यय। ई भगवान छिया और अहाँके छल से लैत संपत्ति लैके लेल देवता के सहायता करे ले। लेकिन बलि तो भगवान के परम भक्त कहलखिन कोनो बात नहीं, हिनके देलहा छी और ई जखन ले लेला तो समर्पण करे में कोन बात छी। शुक्राचार्य कतबो कहलखिन तो कहलखिन हम झूठ नहीं बाजब। हम एतऽ अनेक जगह देलखिन जतऽ असत्य बजला से व्यक्ति के दुख नहीं लगे छै, सेहो निर्णय देलखिन शुक्राचार्य। स्त्रीसु नर्म विवाहे च। हे बलि, छनि स्त्रीसु, स्त्री लग में झूठ बजे में दोख नहीं, नर्म विवाहे च, विवाह में झूठ बजे में दोष नहीं, वृत्त्यर्थे नौकरी में झूठ बजे में दोष नहीं। ई नहीं जब साफे गला काट लिए ततेक नहीं। मालिक पूछैत की कहू घर का हाल चाल, सरकार की कहू, दिखते छे तहन तो चलै छै। अब अगला में ई नहीं कहबै जे हम गाम के मुखिया जी छी, बोनस तोनस खत्म भऽ जायत ओहि काल में। आ मालिक लगमे अपन गरीबीए बना के राखी, नहीं एकदम चकाचक छी हम। गुणानंद जी के वो ढोलकिया जगह ले बगल कोई पार में छथिन, गुणानंद जी के चिन्है छियै? व्यास जी छथिन चनौर के, यौ चनौर के, हुनका एकटा ढोलकिया रहै, वएह ढोलकिया अपन साइकिल पर सेहो लऽ जाइ छलनि, अपन कथा कऽ के आबि जाइ छलै। कते टका देने रहथिन? 700 देलखिन, 700 रुपया ढोलकिया के देलखिन अहाँके 7 दिन में। तो कहलकनि अहाँ मनुख छी, ई सबटा जे हमरे दऽ देलहुँ तऽ अहाँके घर केना चलत? सबटा तऽ हमरे दऽ देलियै। धियो पुता है गाम पर में, तैं हमरा 300 टका दिअ, 400 रुपया राखू। शुक्राचार्य कहै छथिन वृत्त्यर्थे नौकरी के लेल सो प्राण संकटे, प्राण संकट में हुए और गैया के रक्षा करे ले कोनो ब्राह्मण के परिवार के बसबै के लेल ओकरा अर्थ उपार्जन करे के लेल असत्यो बजला पर व्यक्ति के दोष नहीं लगे छै। तैं लोग ब्याह सब में अनेक रंग बिरंग के बात, अब बिना झूठ बजने हमरा नहीं लगे कुटमैती ढंग से हेते। लड़की के हैं तो चंद्रमुखी, लड़का के हैं गंधर्व, वो तो बाद में जाके लोग भजियबैत रहे छै, घटक कतऽ गेलू ओकरा भजिया ई जे ठीक करेलको से कतऽ छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो कहलखिन अगर लड़का लड़की चरित्रहीन नहीं हो, अंगहीनो हो, तो अगर में झूठ बजे में कोनो दोष नहीं छै, केवल चरित्रहीन नहीं हेबाक चाही। लेकिन राजा बलि का क्या कि नहीं असत्य सम पातक पुंजा, गिरि सम हो ही की कोटिक गुंजा, धर्म न दूसर सत्य समाना, आगम निगम वेद पुराणा वेद बखाना। वो असत्य का आश्रय नहीं ललथि, जाकि दान केलखिन तो भगवान भगवाने, वो तो चुनमुनिया हाथ पैर लऽ के आयल रहथिन, सीधे नमरा देलखिन पैर को। तद वामनम रूप वर्धदाद्भुतम हरे अनंत सुविक्रमस्य, भगवान त्रिगुणमय शरीर धारण कऽ के पूरा तेसर डेग कतऽ दिए राजा बलि कहू? राजा बलि कहलखिन सरकार हमर बड़ भाग्य है अहाँ की विराट रूप के दर्शन कऽ रहल छी हम, एहि रूप के दर्शन सबके नहीं होइ छै, ई तेसर डेग हमरा मस्तक पर दियौ। जे चरण से गंगा महारानी प्रकट भेलखिन, आ एहि चरण राजा बलि के मस्तक पर में पड़लै, और भगवान अखनो तक राजा बलि के दरबार में छथि। राजा बलि के सुतल लोक के राज्य भेटलनि, इंद्र के स्वर्ग दऽ देलखिन, भगवान बनकी बनि गेला, जब अहाँके रोज दर्शन दैत रह। तो लक्ष्मी महारानी जाके राखी बनि के अपन बर के कोना ने कोना लऽ के अपन एलथि जना तना। जेन बद्धो बलि राजा दान बिंद्रो महाबल, तेन त्वाम प्रतिबधनामि रक्षे माचल माचल। वएह दिन से रक्षाबंधन रक्षा सूत्र बननाइ प्रारंभ भेलै महाराज। एहि तरह भगवान जखन जखन धर्म कहानी अधर्म के वृद्धि होइ छै तखन तखन भगवान अनेक रूप धारण कऽ के तब तब धरि प्रभु विविध शरीरा, हरहि कृपा निधि सज्जन पीड़ा। भक्त के कल्याण करे के लेल भगवान तो माछ तक बनि गेला। मत्स्य रूप भगवान सेहो एक बेर बनलखिन राजा सत्यव्रत के रक्षा करे ला। भगवान एक बेर तो घोड़ा सनक मुंह बना लेलथि, हयग्रीव, एहिसँ नीचा मनुख, एहिसँ ऊपर घोड़ा। कियाकि एकटा राक्षस जकर नाम रहे हयग्रीव, ओ ब्रह्मा जी से वरदान मंगलकै, जेहने हमर मुंह तेहने मुंह वाला से हमर मौत हुए। तो भगवान हयग्रीव बनि गेला। हयग्रीव बनि के भगवान जाके ओकर वध केलथि। तो भगवान अनेक रूप धारण करै छथिन, कखनो हंस बनि जाइ छथि, हंस बनि के सनकादिक ऋषि के उपदेश केलखिन, धारण केलखिन। अनेक रूप रूपाय विष्णवे प्रभ विष्णवे, विष्णु सहस्र नाम में कहै छथिन भगवान के अनेक रूप छै। बहूनि संति नामानि रूपाणि च, एकटा रूप नहि, एकटा नाम नहि। अनेक। तैं भगवान के विषय में कहै छथिन संत सब, हरि अनंत हरि कथा अनंता, कहीं सुनहि बहु विधि सब संता। ओ अनंत छै, तैं भगवान के एकटा नामो छनि अनंत। अनंत पूजा होइ छै, अनंत चतुर्दशी होइ छै कि नहि? अनंत भगवान के पूजा करै छै, जिनकर आदि और अंत नहि, आदि मध्य से परे अनंत छै। एहि तरह भगवान अनेक कथा सुनलखिन सुखदेव जी महाराज। आगू के प्रसंग में सूर्यवंश और चंद्रवंश के चरित्र देलखिन वर्णन। कश्यप ऋषि के बेटा के नाम छनि सूर्य भगवान। सूर्य भेलखिन पुत्र। सूर्य के पुत्र के नाम छनि मनु जी महाराज, स्वयंभू मनु जी। राधे। और स्वयंभू मनु जी महाराज के पहले संतान नहीं रहनि। वशिष्ठ जी महाराज से प्रार्थना केलखिन, तो कहलखिन ठीक छै, पुत्रेष्टि यज्ञ करू। पुत्रेष्टि यज्ञ कऽ के संतान के प्राप्ति करब। हिनकर इच्छा रहनि जे हमरा बेटा हुए, लेकिन महारानी के इच्छा रहनि जे हमरा पहले बेटी हुए, ज्येष्ठ बेटी हैत ने तऽ हमर संगे संगे काज करत गृहस्थ जीवन में। अब पुरुष कहै छै बेटा हुए तऽ हमर कनि पीठ पाछू काज पर में रहे एकदम मुस्तैज, तऽ पुरुष के इच्छा रहै छै पुत्र हुए, और स्त्री के इच्छा रहै छनि हमरा बेटी हुए। आइ काल्हिक बात नहि हम कहब, आज काल्हि के की इच्छा छै नहि छै से अपन भगवाने जनैत। ई शास्त्रोक्त इच्छा के बात कहलहुँ, पहिलुका समय में लोक याद रहै छलै इच्छा। तऽ महारानी अपन राति में जाके ब्राह्मणगण सबके खूब सेवा केलखिन, दास दासी सबके लऽ जाके, आ जे दक्षिणा यज्ञ के बाद भेटते से पहले दऽ देलखिन। ब्राह्मणगण सब प्रसन्न। कहू महारानी की इच्छा, अपने के राति में किया लिए आश्रम पर? तो महाराज जी हमरा इच्छा है हमरा पहले बेटी हुआ। और ठीक छै, अहीं के बात हेतै, जाओ। तऽ महाराज के तऽ ई महाराज के बात नहि हेतनि आब, अब अहाँ जखन आबि गेली तखन महाराजक बात कतऽ से हेतै? स्त्री के महत्व अधिक छै शास्त्र के अनुसारे। 11 करोड़ स्वर्ण मुद्रा छै एकटा स्त्री के दाम। एकटा स्त्री के दाम कते? 11 करोड़ सोना के सिक्का, 11 करोड़ स्वर्ण मुद्रा। एकटा सोना के सिक्का के दाम कते हेतै से अनुमान अहाँ सब लगा लेब। अहाँ सब तऽ सोना चांदी के खरीद बिक्री करिते रहै छी, ताहि दुआरे एहिके विषयमे हमरा जानकारी नहि अइ। अहाँ सब अपन पता कऽ लेब, ओकरा अपन गुना कऽ देबै। और एकटा पुरुष के दाम छै 1 करोड़ स्वर्ण मुद्रा। कतऽ 11 करोड़, कतऽ हम सब सकब? ताहि दुआरे पहिले सरेंडर कऽ दियौ, झगड़ा तगड़ा नहि करू, कियाकि हमर अहाँके दाम 10 करोड़ नीचा है। जे सब 10 करोड़ ऊपर रहते तकरा लगमे तऽ सरेंडरे कऽ के रही तहने घर चलत। की तैं सरेंडरे कऽ लिअ, जे कहे से मानि ली। हिनका बेटी भऽ गेलनि, बेटी के नाम राखल गेलै इला। अब तऽ महाराज महाराज पहुँच गेलखिन गुरुजी लगमे। गुरुजी के चरण पकड़ के, सरकार हमर बात असत्य केना भऽ गेलै से हमरा कहू, हमर तऽ इच्छा रहै जे हमरा पहिले बेटा हुए। कहलखिन सब चमत्कार दक्षिणा महारानी के तते दक्षिणा भेट गेलनि ब्राह्मण सबके पहिले जे ओ सब अहाँके चकाचक भऽ के कऽ देलखिन, ओ संकल्पे में जोड़ि देलखिन बेटी। नहीं नहीं सरकार हमरा बेटा हुए, बेटा हुए, ततेक जिद कऽ देलखिन कि वशिष्ठ जी महाराज भगवान के तपस्या कऽ के बेटी के बेटा बनेला। ओकर नाम राखल गेलै सुद्युम्न। सुद्युम्न जी जखन पैघ भेला तऽ एक बेर शिकार खेलाइके लेल जंगल गेलै। शिकार खेलाइत खेलाइत पहुँच गेलखिन अहाँके हिमालय के कात। हिमालय कात में एकटा जंगल रहे, ओ जंगल में जाके प्रवेश केलखिन, पैर देलखिन तो पैर देत देरी घोड़ा घोड़ी भऽ गेलै, सेना सब सेनी भऽ गेलै, सबटा मंत्री सब मंत्रिणी भऽ गेलखिन। और अपन जे मुंह देखलथि पानि में जाके तऽ अपनो स्त्री वाला मुंह कान भऽ गेलै, बदलि गेलखिन, फेर से स्त्री भऽ गेलखिन। महाराज परीक्षित प्रश्न केलखिन, कथम एवं गुणो भूमि, ई कोन गुण रहे ओहि जमीन में जे पुरुष ले ओहि जंगल में तऽ स्त्री भऽ गेलै? कहलखिन एहिमे ई धरती के गुण नहि छलै ने। पार्वती मैया के सब दिन छनि कष्ट जे भोला बाबा हमरा घर नहि बना देलथि, हम तऽ नैहरक धनिक छी, लेकिन सासुर जहिया से एलहुँ तहिया से हमरा घर में केबारो नहि है कतौ, हरदम खुजले रहै छै केबार, आ भूत प्रेत सब हुलकिए दैत रहै छै। मालिक मलिकिन की गप करै छै, एकटा खिड़की पर लटकल, एकटा ओ ओहि गेट लगमे ठाढ़, 10टा, कखनो एकांत नहि भेटै छनि भोला बाबाके, पार्वती मैयाके। तऽ भोला बाबा तऽ अडरन ढरन छथि, हुनका तऽ नीक लगै छनि। लेकिन हरेक स्त्रीके इच्छा रहै छै मनमे जे हमर स्वामी हमरा लेल समय दैत। कहलखिन चलू कोनो बात नहि, हाल लंका बना दै छी। पार्वतीय मैयाके लेल लंकाके निर्माण कयल गेलै। लेकिन जाहि दिन गृह प्रवेश रहे घरडेरा, पुलस्त मुनि एलखिन पंडिताई करे के लेल, आ संगे पोता रावण के लऽ कऽ सेहो एलखिन। भोला बाबा कहलखिन सब गोटे के जहाँ से जे इच्छा हुए से हमरा से दक्षिणा मांगि लिअ पंडित जी। अब जजमान यदि आगू आगू पंडित जी लगमे जे जे इच्छा जे इच्छा, तहन तऽ इच्छा के तऽ अंत नहि छै महाराज। रावण कहलखिन सरकार तहन ई लंके हमरा दऽ दिअ, लंका हमरा बड पसंद पड़ि। भोला बाबा तऽ अडरन डरन छथि, कहलखिन भने मांगि लेलह, हमरा तऽ बड़ा सिस्टम देखलियै एकर जे एहि चक्करमे हम कते दिन रहितहुँ, लऽ जा। दऽ देलखिन। पार्वती मैयाके बड़ा कष्ट भेलनि। पार्वती मैयाके फेर लऽ कऽ भगवान हिमालयके तटवर्ती क्षेत्रमे गेला। कहलखिन चलू कोनो बात नहि, एकान्ते अहाँके चाही ने, एकटा इलावर्त क्षेत्र छै, इलावर्त जंगलमे जाकऽ दुनू गोटे रमण करब। जा कि ओतऽ बैस कऽ आब दुनू गोटे गप सप करते, ताबेमे देखलखिन 7टा महात्मा कबैत, सप्तऋषिगण 7टा छथिन ने सप्तऋषि, ओ सप्तऋषि गेल रहथिन कैलाश। बाबा के नहि देखलखिन, ध्यान कऽ के देखलखिन तऽ देख गेलखिन बाबा बैसल छथि कलम मे मैया संगे। आबि गेलखिन दर्शन करै लए। पार्वती मैया के क्रोध आबि गेलनि जे बुढ़वा सब एतो नहि छोड़लक, एतो तऽ कम से कम रह देता एकांत मे। आब लगलनि भोला बाबा के जे कहीं पार्वती मैया श्राप नहि दऽ देथुन, ताहि दुआरे भोला बाबा ओहि जंगले के श्राप दऽ देलखिन जे अजुका बाद हमरा छोड़ि के जे पुरुष घुसतै सब स्त्रीये भऽ जेतै। ले आ स्त्री के स्त्री सबसँ दिक्कत नहि होइ छै महाराज, कतबो दिक्कत तऽ पुरुष से छै। तैं आब जे जाइए ओहि जंगल में प्रवेश करिए सब स्त्री भऽ जाइए। तऽ सुद्युम्न जी महाराज के नहि बुझल रहनि ई बात, जा कि घुसला तऽ भऽ गेलथि स्त्री। वएह स्त्री क्रम में भऽ गेलनि चंद्रमा के बेटा से बियाह, प्रेम, धियो पुता भऽ गेलनि सुद्युम्न जी महाराज के। पुरुरुआ नामक बेटा के जन्म देलखिन। एतै से चंद्रवंश प्रारंभ भेला। वशिष्ठ जी लगमे हमरा नीक नहि लगे हम स्त्री बनि के छी। वशिष्ठ जी महादेव लगमे गेला। महादेव कहलखिन आब देखियौ एक बेर तऽ भगवान बेटी के बेटा बनेने रहथिन, ई प्रकृति के बार बार छेड़छाड़ नहि करबाक चाही, ताहि दुआरे बड बेसी हेतै तऽ हम 6 महीना के लेल अहाँके पुरुष बना सकै छी, 6 महीना स्त्री बनि कऽ रहऽ पड़त। जाबे पुरुष रहै छथि तऽ गद्दी पर बैसै छथि, स्त्री बनै छथि तऽ घरमे नुका कऽ रहै छथि। तऽ हिनका नीक नहि लगलै, ई चलि गेला जंगल, आ जंगलमे जाकऽ भजन करैत करैत परम आ मनुजी महाराज के फेर बादमे तपस्या केलथि जमुना जी के तट पर जाके 100 वर्ष तक। तखन जाकऽ 10टा बेटा भेलै, जाहिमे ज्येष्ठ बेटाके नाम छनि इक्ष्वाकु, सरयाति, दृष्ट, धृष्ट, नरिष्यंत, नभग, कवि, ई सब नाम छनि बेटा। इक्ष्वाकु जी महाराज के वंश में राम एलखिन हँ, तैं इक्ष्वाकु वंशीय कहल जाइ छनि हिनका। राजा सरयात इक्ष्वाकु के 100 बेटा भेलै, जाहिमे निमि, दंडक, विकुक्षी। तऽ निमि के वंश में 21म पीढ़ी में जानकी जी प्रकट भेलखिन हँ भूमि से। हम निमि वंशी छी, जनक जी महाराज के वंश में, जनक जी महाराज के राज्य में रहे वाला हम सब छी। एतुका सबसे पहिलुक राजा मिथिला के के भेलखिन? राजा निमि, सूर्ये वंश के रहथिन। लेकिन बाद में जाके हुनकर पंडित चेंज भऽ गेलखिन, गौतम ऋषि के बना लेलखिन, तऽ वशिष्ठ जी वाला परंपरा समाप्त भऽ के तऽ गौतम जी वाला चंद्रवंशी भऽ गेलखिन। एकटा राजा भेलखिन सूर्यवंश के राजा सरयाति। राजा सरयाति के एकटा बेटी भेलखिन जिनकर नाम छनि सुकन्या। सुकन्या बुते भूल चूक से च्यवन ऋषि के आँखि फूटि गेलनि, तपस्या करैत रहथिन, जाके आँखे फोड़ि देलखिन। तऽ च्यवन ऋषि के कोप से बड़ा कष्ट भेलनि। सरयाति के जतेक सेना सैनिक मंत्री सबके मल और मूत्र के बेग बंद भऽ गेलै महाराज। तखन च्यवन ऋषि के प्रसन्न करे ला अपन बेटी देलखिन, बेटी से विवाह भेलनि। लेकिन सुकन्या महान पतिव्रता, महान सती, महान तपस्या कऽ के एको कनि कम करबल का, महान तपस्या कऽ के सूर्य भगवान के बेटा जे अश्विनी कुमार छथिन तिनका प्रसन्न कऽ लेलथि और हुनकर प्रसन्नता से च्यवन ऋषि पुनः जवान भऽ गेलखिन, आँखि ठीक भऽ गेलनि, बूढ़ झुनकुट रहथिन ओ ठीक भऽ गेलखिन। तो हुनके नाम पर में आयुर्वेद में च्यवन प्राश चलै छै। च्यवन ऋषि के नाम पर में लोक आइयो सेवन करै छै जे कहीं बुढ़ारी अवस्था में फेर से जवान भऽ जाए तऽ कनि च्यवन प्राश खाइए ले, च्यवन जी के नाम पर में छै। आगू जाकर चवन जी महाराज के कृपा से राजा सरयाती के 3टा बेटा उतान, बरही, भूरिसेन, आनर्त, आनर्त के बेटा रेवत, रेवत के बेटा ककुदमी, ककुदमी के बेटी रेवती, जिनकर विवाह बलराम जी से भेलै। यह वंश में राजा नभग बला, नभग के बेटा नाभाग, नाभाग के बेटा अम्बरीश जी, जे महान उपासक। एकादशी व्रत अवश्य करबाक चाही। देवी भागवत में दिलखिन है एकादशी व्रत चारू वर्ण के करबाक चाही, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र सब करे। लेकिन यदि ब्राह्मण नहीं करे तो कहलखिन महाराज एकादशी विहीनश्च ते ब्राह्मणो यथोरगः। जे ब्राह्मण एकादशी व्रत ब्राह्मणी नहीं करै छै ओ विषहीन सर्प के समान निस्तेज भऽ जाइ छै। एकादशी व्रत नहीं केला पर प्रायश्चित लगै छै। एकादशी के दिन निराहार रहबाक चाही, अन्न नहीं खेबाक चाही, कियाकि अन्न में जाके पाप नुका जाइ छथिन। ओहि दिन जे लोग अन्न खाइए तऽ पापे भक्षण के फल ओकरा प्राप्त होइ छै। एकादशी व्रत के महान पुण्य छै महाराज। भूलो चूक से जे एकादशी व्रत करा जाइ छै महाराज महान पुण्य छै। एकटा परी एलखिन स्वर्ग से राजा के फुलवारी में फूल तोड़े के लेल, लेकिन संजोग कहलखिन सरकार अहाँके फुलवारी के फूल बड नीक रहै, ताहि दुआरे हम एलहुँ इंद्र इंद्र के लेल लै के लेल, इंद्र भगवान के देल, हमरा क्षमा कऽ दिअ। तऽ जाउ आब जाउ, कोनो बात नहि। आब हम जायब केना, पंख कटि गेल है, केना जेबै अहाँ? तऽ यदि केओ एकादशी व्रत के पुण्य हमरा दऽ दिअ, एहि दुआरे सुना दै छी जे एकादशी दिन एते फुर्सत नहि रहै छै कथा तथा कहैके, तैं पहिले सुना दै छी। ओहि दिन पूजा पाठ बहुत होइ छै। एकादशी यज्ञ सामान्य यज्ञ नहि छियै, बहुत देवता के आवाहन होइ छै। आ 10 बजे बैसबै तऽ 5 बजे भोर तक होइत रहत लगातार। बहुत विधान छै, बहुत नियम छै। तऽ कहलखिन महाराज केओ यदि एकादशी व्रत के हमरा पुण्य दऽ दिया तऽ हम स्वर्ग वापस चलि जायब। ओहि गाम मे केओ एकादशी बुझते नहि रहै, लेकिन एकटा कुम्हारक पुतोह ओकरा भाय आयल रहै लै लए। साउस कहलकै नहि जा सकै छह, खबरदार केला तऽ ठोट दे देबो। बुढ़िया संगे झगड़ा भऽ गेलै अहाँके। ओ 3 दिन 4 दिन तक खेबे नहि केलकै, रुसि रहलै, पानि पी कऽ रहि गेल नैहर जाय दुआरे। वएह बीचमे एकादशी पड़ि गेलै संजोग से, तऽ भजियाल गेलै। तऽ कुम्हार कहलकै यौ हमरा घरमे तऽ व्रत त्रत नहि बुझै छै, लेकिन एहि बीचमे हमर पुतोह 4-5 दिनसँ भूखले छै। कहलखिन बस भऽ गेलो काज। ओ कुम्हैन के लऽ के गेलखिन राजा आ कहलखिन हाथमे जल लिअ। जल लऽ कऽ रुसलो फूलल मे ओकरा से कहलखिन एकादशी के पुण्य अहाँ दऽ दियौ हुनका। जा कि हाथ में जल लऽ के एकादशी के पुण्य हुन देलखिन, ओ जे अप्सरा रहे सवेर का आकाश वापस चलि गेल। ओहि दिन से अपना देश में लोग एकादशी व्रत करऽ लगला। एकादशी व्रत केनाइ दूर के बात छियै, एकादशी व्रत 24टा होइ छथिन, मलमास लगा कऽ 26टा। यदि एकादशी के नामो केवल लऽ लिअ तऽ ओकरा नरक में नहि जाय पड़ै छै, केनाइ तऽ दूरक बात छै। जे व्यक्ति कऽ लेला संसार के जतेक व्रत छथिन तकर पुण्य एकटा एकादशी व्रत केला से प्राप्त होइ छै। लेकिन अपनो अपना एहिठाम अखनो भ्रांति छै, किछु लोग कहत हम निकाह एकादशी करै छी। निकाह की छियै? निकाह एकादशी ककरा कहै छियै? तऽ इजोरिया वाला, माने अन्हरिया वाला खराब छै की? फेयर फेयर लवली वाला व्रत करै छी। हाँ, गोरके व्रत करती, करिका व्रत नहीं करती। जे उज्जर भेल शुक्ल पक्ष ओ व्रत नीक भेल, अन्हरिया वाला खराब भऽ गेल। यदि व्रत करू तऽ सब करू। व्रत के नियम छै महाराज। इहो ने नियम छै जहाँ एकादशी जग कऽ लेलहुँ तऽ व्रत छोड़ि दियौ। सामर्थ्य अहाँके है तऽ एकादशी व्रत जीवन पर्यंत व्यक्ति करबाक छै। ई जरूरी नहि छै जे उद्यापन अहाँ कऽ लेलहुँ तऽ आब एहिके बाद व्रत नहि करू, ई सब नियम नहि छै। आब गया जी में जाकऽ पिंडदान कऽ लेलहुँ तऽ आब अहाँके घरमे एको दिष्ट हेबे नहि करतै, ई नियम नहि छै कतौ, ई नियम नहि छै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। विंध्याचल पर्वत पर जाके भगवती के पूजा कऽ लेबै तऽ अपना घर में कलश नहि बैसेबै। हाँ, अयोध्या वृंदावन चलि जेबै तऽ अपना घर में लड्डू गोपाल जी के पूजा नहि करबै ना। ई सब नियम नहीं छै। जावे शरीर में सामर्थ्य है तावे करू, सामर्थ्य नहीं है छोड़ दियो। ई नहि कहै छथिन शास्त्र जे रोगग्रस्त रहू आ कोड़ैत रहू आ करैत रहू, नहीं। शरीर स्वस्थ है तो करू, आ नहीं शरीर स्वस्थ है तो फलहार कऽ के करू। आ ई नहि बक्सियारी नहि काटू, कियाकि शरीर माध्यम खलु धर्म साधनम। होली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। या वंश में आगू आबि के महाराज राजा त्रिशंकु भेला, जिनकर पुत्र हरिश्चंद्र जी भेलखिन। हरिश्चंद्र जी महाराज सत्य वचन के पालन करे के लेल विश्वामित्र जी महाराज जिनका संगे छल केलखिन और सूतल अवस्था में जिनका से दान दक्षिणा करा लेलखिन, तो सूतल अवस्था में, स्वप्न अवस्था में, राधे घुमा दियौन कनी, बुच्ची के घूमे में नीक लगै छै, बैसल कोरा में नहीं रह सके हो, कनी घुमेबियौ। तो सूतल अवस्था में दान कऽ देलखिन सबटा और ओहि दानक दक्षिणा दै के लेल काशी चलि गेला। अपने काशी में जाके अपन देह के बेच देलखिन, तारामती सेव्या के बेच देलखिन, अपना बेटा रोहित के बेच देलखिन, लेकिन असत्य भाषण नहीं केले, असत्य भाषण नहीं केले। धर्मन दूसर सत्य सा आगम निगम पुराण बखाना। जीवन में केहन कठिनाई एलनि से देखियो। हाँ, बेटा मरि गेलखिन रोहित और शेबिया हुनका लऽ कऽ श्मशान गेलखिन। हरिश्चंद्र जी कहलखिन जे जाबे कर नहीं देव ताबे हम अपन बेटो के देह में आगि नहीं लगा सकै छी, कियाकि हम बिका गेल छी, मालिक के अधीन छी हम। शेबिया महारानी लग में किछु नहीं रहनि, तारामती लग में अपन देह के साड़ी फाड़ि के देलखिन बेटा के लेल कफन। और जखन हुनका चित गेलै, अब अग्नि प्रज्वलित करथिन महाराज, भगवान प्रकट भऽ गेलखिन। ओ धर्म डोम बनि कऽ रहथिन, ब्राह्मण बनि कऽ विश्वामित्र जी रहथिन। तऽ चंद्र टरे सूरज टरे टरे जगत व्यवहार पै दृढ़ हरिश्चंद्र की टरे न सत्य विचार। सत्य के त्याग नहीं केलथि। वह वंश में राजा सगर भेलखिन, जिनकर पुत्र असमंजस, असमंजस के बेटा अंशुमान, अंशुमान के बेटा दिलीप, दिलीप के पुत्र भगीरथ जी। जखन 60,000 बेटा कपिल मुनि के श्राप से दग्ध भऽ गेलखिन, तो उपाय एकेटा रहे जे गंगा एती तखने कल्याण हेतै। गंगा महारानी के के अंत, ब्रह्मा जी के कमंडल में रहथिन गंगा महारानी। जखन बामन बनलखिन भगवान तो ब्रह्मा जी चरण धो के राखि लेलथि, वएह छथिन गंगा जी, चरण धोवन छथिन गंगा जी, चरणामृते छथिन गंगा जी महारानी। खना एती 1 लाख वर्ष तक भगीरथ तपस्या केलथि, 1 लाख। गंगा कहलखिन हम तो चलि जायब, लेकिन हमर बेग के सहन के करत? कहलखिन महादेव। और यदि धरती पर जायब तो हमर पाप जे लोग आनि के हमरा दऽ देत, ओ पाप कोना नष्ट हैत से कहू। गंगा कात लोग किया जाइ छै, चलू भरि साल बड़ा अंट सन चीज खा लेलहुँ, कनी जाके कनी हल्लुक भऽ जाय, कनी पाप धो लै छी। गंगा अहाँके पाप के जरूर धो देता, लेकिन मन के पवित्र नहीं करता, कियाकि फेर आबि के पुनर्मुस्को बाबा तऽ हेबे करते भाई। गंगा महारानी कहलखिन हमर पाप के धोत? तऽ कहलखिन वैष्णव भक्त, साधु सन्यासी, ब्रह्मचारी, वानप्रस्थी, भोला बाबा के भक्त, भगवती के भक्त, एहन एहन भक्त सब जे जतैत कल्प नष्ट भऽ जायत। महात्मा हुनकर पाप नष्ट करै छथिन महाराज। माने गंगा संपूर्ण जगत के पवित्र करै छथि, लेकिन गंगा के पवित्र के करै छथिन? भगवानक भक्त पवित्र करै। गंगा महारानी आबि कऽ राजा सगर के सब पुत्र के भगवान के वैकुंठ धाम दऽ देलखिन। देवी भागवत के बड़ा सुंदर श्लोक छै, गंगा गंगे तियो ब्रूयात योजना नाम सतैरपि सर्व पाप विनिर्मुक्तो वैकुंठम स गच्छति। यदि हजारों किलोमीटर दूर कियो व्यक्ति गंगा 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 स्मरण करै छथि स्नान काल में या कखनो, गंगा महारानी दौड़ के आबि जाइ छथिन। गंगा कात जायमे बड खर्च छै, बड परिश्रम छै, लेकिन गंगा गंगा कहि के पुकार करबनि तऽ गंगा महारानी हजारों किलोमीटर से दौड़ के आबि जेतै, तऽ अहाँके पानिमे आबि के निवास करतै। और ओ जे स्नान काल में जे पानि रहै छै जल, ओ गंगे जल भऽ जाइ छै। विष्णु लोकम से गच्छति, सबटा पाप मुक्त भऽ जाइ छै, ओकरा वैकुंठ के प्राप्ति भऽ जाइ छै। बोले प्रेम से गंगा महारानी की जय हो। एहन गंगा महारानी छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। या वंश में आगू आबि के राजा खटवांग, खटवांग के बेटा दीर्घबाहु, दीर्घबाहु के बेटा रघु, रघु के बेटा अज, और अज के पुत्र भेलखिन श्रीमान दशरथ जी महाराज। दशरथ जी के 60,000 वर्ष बीत गेलै, लेकिन संतान नहीं भेलै। बड़ा दुखी भेलथि। अपना गुरुजी लगमे गेलखिन। गुरु गृह गया तुरत महिपाला, गुरु गृह गया तुरत महिपाला, चरण लागी करी विनय, चरण लागी करी विनय विशाला। गुरु गृह गया तुरत महिपाला, गुरु गृह गया तुरत महिपाला। एक बार भूपति मन माही, एक भूपति मन माही, भय गलानी मोरे सुत नाही, भय गलानी मोरे सुत नाही। धरहु धीर होई है सुत चारि, धरहु धीर होई है सुत चारि। त्रिभुवन विदित भगत भयहारी, त्रिभुवन विदित भगत भयहारी, भगत भयहारी, भगत भयहारी, भगत भयहारी, भगत भयहारी। धरहु धीर हुई है सुतचारी, त्रिभुवन विदित भगत भयहारी। गुरु वशिष्ठ जी महाराज के जाकर चरण पकड़लखिन। गुरु जी कहलखिन चिंता नहीं करू, अहाँके चारि टा संतान हेतै तऽ एकटा की कहिए। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, पुत्र काम शुभ यज्ञ करावा, भगति सहित मुनि आहुति दिन है, प्रगटे अग्नि चरु करी लीन है। अग्नि नारायण भगवान प्रकट भऽ गेलखिन। बोले प्रेम से अग्नि नारायण भगवान की जय हो। खीर लऽ कऽ तस्मय आनि कऽ देलखिन दशरथ जी के। तीन भाग केलखिन, एक भाग कौशल्या मैया, एक भाग कैकई मैया, एक भाग जे बचि गेलनि तकरा फेर दू खंड कऽ देलखिन। और महाराज दुनू खंड, एकटा खंड पुनः कैकई के कौशल्या जी के देलखिन। कौशल्या जी कहलखिन अहाँके ध्यान नहि है, हम तीन बहिन छी। तऽ कहलखिन अहीं दऽ दियौ। तऽ दशरथ जी महाराज कौशल्या के जखन आदेश केलखिन तऽ कौशल्या महारानी अपने में जे दू भाग रहनि, एक भाग किनका देलखिन? सुमित्रा जी के। तऽ राम जी भाग वाला से जे भाग निकललै वएह लक्ष्मण जी भेलखिन। आ कैकई जे पुनः देलखिन तऽ भरत जी वाला भाग में से शत्रुघ्न जी के जन्म भेलनि। तैं भरत राम ही की अनुहारी। राम लक्ष्मण जी एक संगे रहै छै तऽ भरत शत्रुघ्न एक संगे रहै छै, कियाकि एके भाग से दुनू गोटे के भाग भेल छनि, ताहि दुआरे। एहि विधि गर्भ सहित सब नारी जाकि खेलखिन तऽ गर्भ में भगवान आबि गेलखिन। प्रातत्वम चारि रूप धारण कऽ के भगवान एलखिन, राम भरत लक्ष्मण शत्रुघ्न एहि रूप में एलखिन। रावण का आतंक रहे महाराज, समस्त देवता तो प्रार्थना केनहे रहथिन, भगवान के बहुत काज करबाक रहनि। जगत जननी जानकी जी सेहो भूमि से प्रकट भेलखिन, हुनका वरण करबाक रहनि। तो बड़ा धूमधाम से नवमी तिथि मधुमास पुनीता शुक्ल पक्ष अभिजित हरिप्रीता। नवमी तिथि माने चैत के महीना शुक्ल पक्ष इजोरिया पक्ष, नवमी तिथि ठीक 12 बजे मध्य दिवस अति शीत न घामा पावन काल लोक विश्राम। जखन लोग भोजन कऽ के सुस्तायल जाइए ओहि टाइमक नाम छियै 12। आब तऽ 12 बजे हम उठिते छी, लेकिन पहिलुका समय रहे जे 12 बजलो तऽ आब सबगोटे शयन में जो विश्राम कर। मध्य दिवस पावन काल लोक विश्रामा, लोक सब विश्राम करै छलै, ओकरे नाम छै मध्यान्ह काल। आ फेर 3 बजे 4 बजे से फेर अपन काज में लगता। आब लोग भोजने करै छै 2 बजे, विश्राम कखन करतै तऽ साँझ में जाकऽ। तैं टटैनी दुखैनी सब धेने रहै छै देह में, कियाकि सायंकालीन बेला में बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। हो। की प्रसंग रहे? नवमी तिथि चैत्र मास में भगवान प्रकट भेलखिन। भगवान के प्रकट भेला पर देवता सब दुंदुबी बजबऽ लगलखिन। नांदी मुख सराध करी जात कर्म सब कीन। दशरथ जी महाराज जतेक जात कर्म होइ छै, बच्चा के जन्म भेला पर जे उत्सव होइ छै सबटा मनेलथि। ओहि अवसर पर जे एलखिन हुनका सब गोटे के सर्वस्व दान केलखिन। सर्वस्व दान दीन सब काहू, जेहि पावा राखा नहीं ताहू। सारा दऽ दे, तैयार कऽ के राखू। एहि तरह रामलला सरकार के जन्म भेलनि हँ। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। सजा दो घर को गुलशन सा। सब गोटे अयोध्या के लोक सब रामलला सरकार के उत्सव मना रहल छथिन, महोत्सव मना रहल छथिन। बड़ा प्रेम भाव से आओ सब गोटे रामलला सरकार के जन्म उत्सव मनावी। और एक बार कृष्ण कन्हैया लाल के सो सजा दो घर को गुलशन सा, अवध में राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, अवध कनि हाथ ऊपर कऽ के प्रेम से। राम आए हैं। सादो घर को गुलशन सा, अवध राम आए हैं। लगे कुटिया भी दुल्हन सी, लगे कुटिया भी दुल्हन सी, मेरे भगवान आए हैं। लगे कुटिया भी दुल्हन सी, मेरे राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, अवध में राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे राम आए हैं। पखारो इनके चरणों को बहाकर प्रेम की गंगा। पखारो इनके चरणों को बहाकर प्रेम की गंगा। पखारो इनके चरणों को पखारो इनके चरणों को बहाकर प्रेम की गंगा। बहाकर प्रेम की गंगा। बहाकर प्रेम की गंगा। पखारो इनके चरणों को बहाकर प्रेम की गंगा। बिछा दो अपने पलकों को, बिछा दो अपने पलकों को, सरकार आए हैं। बिछा दो अपनी पलकों को, मेरे सरकार आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे भगवान आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे भगवान आए हैं। अवध में राम आए हैं। अवध में राम आए हैं। मेरे सरकार आए हैं। मेरे सरकार आए हैं। भगवान के बड़ा दिव्य अवतार भेलनि। समस्त अयोध्या के नर नारी हर्षित भक्त भगवान के दर्शन करै छथि। सुखदेव भगवान बड़ा संक्षिप्त में सुखदेव भगवान रामलला सरकार के जन्म चरित्र सुनाबै छथिन। हिनकर विस्तार तऽ वाल्मीकि रामायण, रामचरित मानस इत्यादि में छनि। एतऽ सुखदेव जी के रामायण बड़ा संक्षिप्त छै। मूल रूप से पहले दूटा श्लोक में पूरा रामायण कहि देलखिन। गुरुवर्ते त्यक्त राज्यो व्यचरदनु वनम पद्म पद्भ्याम प्रियाया। दूटा श्लोक में कहै छथिन जे माता पिता के सेवा करे के लेल, माता पिता के धर्म के पालन करे के लेल गुरुवर्थे त्यक्त राज्यो, गुरुवर्थे त्यक्त राज्यो व्यचर धनु वनम पद्म पदभ्याम प्रियाया। पिता के जे पिताजी जे वचन देने रहथिन कैकेयी महारानी के, ओ कैकेयी महारानी के वचन के पालन करबाक छै। और वचन के पालन की छियै तऽ एक बेर दशरथ जी महाराज अपना सिंहासन पर बैसल रहथि, वशिष्ठ जी महाराज के आगमन भेलै। वशिष्ठ जी महाराज कहलखिन, हे राजन, अखन शनि नामक जे ग्रह छथि, शनि महाराज रोहिणी नक्षत्र के भेदन करथिन महाराज। रोहिणी नक्षत्र के प्रवेश केला पर में, भेदन केला पर में अयोध्या में अकाल पड़ि जेतै, भयंकर अकाल, 100 वर्ष तक। दशरथ जी कहलखिन, तऽ कोनो उपाय नहि छै? कोनो उपाय नहि छै। तऽ कहलखिन, तखन हम शनि महाराज पर चढ़ाई कऽ देबनि। यदि मंत्र से नहि हेतै तऽ हमरा लगमे यंत्र तऽ है, अस्त्र शस्त्र तऽ है। चढ़ाई कऽ देलखिन तऽ देवता लगमे मनुष्य कते काल सकत? शनि महाराज के कोप से दशरथ जी महाराज के रथ खंड खंड भऽ गेलनि, आकाशमे ओतऽ से खसऽ लगला। नीचा जे खसैत रहथिन तऽ गरुड़ जी, ओहि समयमे जटायु जी, जटायु नामके जे गरुड़ पक्षी जे छथि, ओ जटायु जी अपना पीठ पर मे दशरथ जी महाराज के बचा लेलखिन। तऽ दशरथ जी के ई वचन तचन दै के पहिले से अभ्यास रहे। किछु लोक के स्वभाव होइ छै, किछु हैत तऽ अहाँके वचने देबऽ लागत जे हम अहाँके एना कऽ देब, हम अहाँके एना कऽ देब, हम अहाँके एना कऽ देब, आ करे कला हम किछु नहि करब। तऽ दशरथ जी के ई अपन अभ्यास पहिले से रहे। अनेरो नहि कनिया के दऽ देलखिन वचन। अरे भाई, वचन दै छथिन भगवान, मनुष्य कतौ वचन दे, मांगू वरदान। तऽ मनुष्य जाहि दिन से अपना आपके बुझि लेतै भगवान, तऽ ताहि दिन से ओकर इलाज भऽ जेतै। जाकि बचलखिन तऽ मांगि लिअ हमरा से किछु वरदान। जटायु जी कहलखिन, कोनो बात नहि, हमर ई धर्म है, हम तऽ सनातनी लोकके रक्षा करै छी, हम रक्षा केलहुँ। नहि नहि, किछु मांगू हमरा से, नहि नीक लागत हमरा। जटायु जी कहलखिन, तखन यदि अहाँके दैके इच्छा है तऽ अहाँके जे ज्येष्ठ बेटा हुए ओहि पर हमर अधिकार हुए, अहाँके अधिकार नहि हुए। ओ हमर कर्म करे, अहाँके कर्म नहि करे। दशरथ जी कहलखिन, हमरा तऽ धिया पुता के देखै छियै जे छै से आसो नहि है, बेटा हेतै तखन ने अहाँके देब हम। जटायु जी कहलखिन, हम इंद्र के सभा में बैसल रही और ओतऽ ऋषि मुनि महात्मा सब चर्चा करैत रहथिन जे दशरथ जी के घर में चारि रूप में एथिन भगवान, एकटा बेटा नहीं, चारि गो बेटा है। तो दशरथ जी कहलखिन, तहन एकटा बेटा किया, तहन अहाँके मोन बेसी प्रसन्न रहनि गदगद। ई बात किनका पता छनि? केवल कैकेयी महारानी के पता छै। कैकेयी महारानी सोचै छथिन जे आइ जे हमर स्वामी अपन पुत्र के राजगद्दी दऽ रहल छथिन से हिनकर वचन के की हेतै? हमरा तऽ वचन देनहिए छथि, देवासुर संग्राम में दूटा वरदान देने छै। तऽ कैकेयी महारानी के पता छनि ई बात जे जाबे ओ वचन पूरा नहि हेतै तऽ हमर घरक धर्म की रहत? आ वचन यदि पूरा नहि होइ छै तऽ व्यक्तिके पुनः आबऽ पड़ै छै संसारमे। दोसर बात, जहन राजा बालीके संगे युद्ध होइत रहनि दशरथ जीके, तऽ राजा बलि सेहो परास्त कऽ देलखिन। बाली सुग्रीवके भाय, ओकरा आधा बॉल चलि जाइ छलै। ओ दशरथ जीके मुकुट छीन लेलकनि और कहलकनि, यदि तोरा वंशमे ककरो सामर्थ्य रहतौ तऽ कहीं आबि कऽ लऽ जाय लए मुकुट। ई कैकेयी महारानी के पता छनि, हमर जे राज मुकुट है ओ तऽ किष्किंधा नगरी में है। तऽ दशरथ जी महाराज अपना पुत्र के राजगद्दी दऽ रहल छथिन, योग्य नहि छथि ओ जानकी, योग्य नहि छथि ओ जानकी जी जंगल चलि गेलथि। आ जखन शूर्पणखा आबि कऽ भगवान के तंग केलखिन, जानकी जी के मारे के प्रयास केलखिन, तऽ बैरूप्या शूर्पणख्या, शूर्पणखा के कूर्पणखा कऽ देलखिन, नाके कान काटि देलखिन। जो घटकैती कुटुमैती से तोहर कतहु नहि हेतौ बियाह करे लए, बड़ा सेहनता लागल रहो, कतहु बियाह नहि हेतौ आब। कियाकि बियाह ठीक होइसँ पहिले कनियाके मुँहे कान देखल जाइ छै, तऽ नहि कान नहि नाक, मुँह कान झपतै तऽ झपतै केना? यदि मास्को पहिरतै तऽ कानो तऽ कमसँ कम हेबाक चाही। तऽ कानो चौपट कऽ देलखिन, एहिमे फँसेतै कतऽसँ? नाक तऽ काटि देबे केलखिन, ओ जे जाबी लगतै से लगतै कतऽ? ओ पार कऽ देलखिन। शूर्पणखा जाकऽ रावणके कहलखिन, खरदूषण के, खरदूषण आबि कऽ युद्ध कऽ कऽ मारल गेला। रावण समेत वंश सहित जानकी जी के अपमान करे के कारण, जानकी जी के तीन टा स्वरूप छै, सात्विक जानकी जी, राजसी जानकी जी, तामसी जानकी जी। सात्विक जानकी जी अग्नि में प्रवेश कऽ गेलखिन। राजसी जानकी जी भगवान, सात्विक जानकी जी भगवान के संगे रहै छथिन, राजसी जानकी जी अग्नि में दऽ देलखिन, और जे तामसी जानकी जी रहे तिनके लऽ के गेलखिन, जे जानकी जी महाकाली छियै। अद्भुत रामायण पढ़ियो, अद्भुत रामायण में जानकी जी भद्रकाली के रूप धारण केलखिन लोक रावण के मारे के लेल। ई रावण तो बड़ सामान्य रावण रहे, एकटा रहे 1000 मुंह वाला रावण, राम जी के परास्त कऽ देलकनि ओ। तखन जानकी जी काली बनि के ओकरा वध केलथि। अद्भुत रामायण में जानकी जी के 1000 नाम से राम जी एहि तरह आदर्श पुत्र, आदर्श पति, आदर्श भाई, आदर्श गुरु, आदर्श शिष्य, आदर्श मित्र, आदर्श शत्रु, आदर्श राजा, ई केना लोक बुझते यदि राम जी के अवतार नहीं होते, तो केना चलते, केना रहते, केना सीखते। ताहिके लेल रामायण बनलै महाराज। हरेक स्त्री के इच्छा होइ छै जे हमर पति राम जी सनक होय, हरेक माँ के इच्छा होइ छै हमर पुत्र राम सनक हुए, हरेक मित्र के इच्छा होइ छै हमर मित्र राम जी सनक हुए, और एतऽ तक कि यदि विवेकी दुश्मन हो ओकरो इच्छा रहै छै हमर दुश्मन राम जी सनक हुए। राम जी सबके जरूरी छथिन, सबके इच्छा छै राम जी सनक बेटा हुए, राम जी सनक जमाय हुए, राम जी सनक पति हुए। ताहि दुआरे आदर्श छनि, हमें निज धर्म पे चलना सिखाती रोज रामायण, सदा शुभ आचरण करना सिखाती रोज रामायण। तैं रामायण पढ़ू, रामायण के जीवन में उतारू। राम जी के चरित्र सबके लेल महाराज अनुकरणीय छै, वंदनीय छै और जरूरी छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। आगू चंद्रवंश, चंद्रवंश अत्रि जी महाराज के बेटा भेलखिन चंद्रमा, चंद्रमा के बेटा पुरुरवा, चंद्रमा के बेटा बुध, बुध के बेटा पुरुरवा, पुरुरवा के 6टा बेटा जाहिमे नहुस एलखिन आगू आबि के, राजा नहुस के 6टा बेटा जाहिमे ययाति भेलखिन। ययाति महाराज के 5 गो बेटा, यदु, तुर्वसु, अनु, द्रुह्य, पुरु। तो पुरु महाराज के वंश में हस्तिनापुर के जे राजा भेलथि शांतनु, जिनकर बेटा भीष्म, चित्रांगद विचित्रवीर्य, जिनकर बेटा धृतराष्ट्र, पांडु, जिनकर बेटा दुर्योधन और जिनकर बेटा पांडव। जे वंश में राजा परीक्षित एलथि, ई पुरु वंश छियै। राजा ययाति के एकटा बेटा छथिन जिनकर नाम छनि यदु। यदु वंश में जन्म लै के कारण लोक यादव कहल जाइ छै। यदोह अपत्यम इति यादव, जना मनोह अपत्यम इति मानव। मनु वंश में जन्म लै के कारण हमरा अहाँके मानव कहल जाइ। रघो अपत्यम इति राघव, रघु वंश में जन्म लै के कारण भगवान के नाम एकटा राघव छै। जेना भगवान विष्णु के संप्रदाय रहे वाला लोक के वैष्णव कहल जाइ छै। सब में एके प्रत्यय छियै, वैष्णव, राघव, यादव, माधव और मानव, ई एके महाराज प्रत्यय, धातु प्रत्यय इत्यादि लगै छै। यदु जी महाराज के वंश में देवमीठ नामक राजा, देवमीठ के 2टा बेटा परजन्य, शूरसेन, शूरसेन के बेटा वसुदेव जी, परजन के बेटा नंद बाबा। नंद बाबा वसुदेव जी के बाबा एक के। तो वसुदेव जी महाराज जमुना नदी के ओहि पार सूरसेन मंडल के राजा छिया, एहि पार नंद बाबा नंद गांव के राजा छिया, बरसाना का राजा वृषभानु बाबा जिनकर बेटी राधा रानी, और इम्हर कंस महाराज के जे राज्य छनि मथुरा मंडल, अखनो मथुरे जिला छै, वृंदावन जिला नहीं छथिन। सांसद विधायक कतऽ से थे? मथुरा से ही छै, वृंदावन नहीं, मथुरा जनपद छी अखनो। तो मथुरा के जे राजा छथिन हुनकर नाम छनि उग्रसेन। उग्रसेन 2 भाई छै, देवक और उग्रसेन। देवक महाराज के 7 गो बेटी, जाहिमे सबसे छोटकी बेटी के नाम छनि देवकी, और उग्रसेन जी महाराज के 9टा बेटा, 5 गो बेटी, जाहिमे ज्येष्ठ पुत्र के नाम छनि कंस। तो कंस महाराज के 5 बहिन के विवाह वसुदेव जी के छोटका भाई से, 5 के। अब वसुदेव जी के उग्रसेन महाराज के छोटका भाई देवक के देवकी नाम के 7 बहिन से बियाह वसुदेव जी के, माने देवकी असगरे ने 7 बहिन के एक घर बियाह वसुदेव जी महाराज के। पहले से विवाह बेसी होइ छलै हैं महाराज, एहि तरह भेलै ने। तो देवकी मैया के कोख से 8टा पुत्र और 1टा बेटी सुभद्रा भेलखिन। अष्टम पुत्र जे छथिन ओ श्री कृष्ण छथिन। आ बलराम जी जे छथिन ओ हिनको बेटा छथिन आ रोहिणी के बेटा सेहो छथिन। मे हिनको रहलखिन आ फेर कनि दिन हुनका कोख में जाके रहलखिन। एहि तरह महाराज यहाँ कृष्ण कंस के उद्धार केलखिन और धरती पर धर्म के ध्वजा के स्थापना केलथि। राजा परीक्षित कहलखिन सरकार अहाँ बड़ा कनि शॉर्टकट कऽ देलियै, कनि भगवान श्री कृष्ण के जे चरित्र छनि तकरा कनि विस्तार पूर्वक हमरा सुनाउ जे भगवान केना अवतार लेलखिन, किया अवतार लेलखिन, ई हमरा कहू महाराज। सुखदेव भगवान कहै छथिन यदा यदेह धर्मस्य क्षयो वृद्धिश्च पापमनः तदा तु भगवान ईश आत्मानं सृजते हरिः। जखन जखन धर्म के हानि अधर्म के वृद्धि होइ छै तखन तखन भगवान एहि धराधाम पर आबै छै। रामचरित मानस में बड़ा सुंदर बात गोस्वामी बात कही छथिन, जब जब हो ही धर्म के हानि, जब जब हो ही धर्म की हानि, बाढ़हि असुर अधम अभिमानी, बाढ़हि असुर अधम अभिमानी, तब तब धरी प्रभु विविध शरीरा, तब तब धरी प्रभु विविध शरीरा, हरहि कृपा निधि सजन पीड़ा, हरहि कृपा निधि सजन पीड़ा, हरहि कृपा निधि सजन पीड़ा, हरहि कृपा निधि सजन पीड़ा। भगवान जखन देखै छथिन हमर भगत सब औकला गेल, हमर पुकार कऽ रहल है, धरती दलमलित भऽ रहल है, तऽ भगवान कोनो ने कोनो रूप में अबै। जरूरी नहि कृष्णे बनि के एथिन, रामे बनि के एथिन, विविध शरीर राजा बनि के आबि सकै छथि, नेता बनि के एतथि, महात्मा बनि के एतथि, देशभक्त बनि के एतथि समाज के रक्षा करे के लेल। वएह भगवान कखनो भगत सिंह बनि के आबि जाइ छथिन, कखनो वीर संभाजी महाराज बनि के आबि जाइ छथिन, कखनो वीर शिवाजी महाराज बनि के आबि जाइ छथिन, कखनो राम बनि के, कखनो महाराज लक्ष्मण बनि के, कखनो कृष्ण बनि के, कखनो देवी दुर्गा, कखनो शिव। जे जे रूप में भक्त पुकार करै छथिन भगवान विविध शरीर धारण कऽ के एकेटा काज रहै छनि हुनकर, धर्मक हानि नहि हो, धर्मक वृद्धि हो, अधर्म के विनाश करे के लेल भगवान आबि जाइ छथि। देवता सब कंस के अत्याचार से ग्रस्त भऽ गेलथि। समुद्र के तट पर जाके क्षीर सागर लगमे सब गोटे एक स्वर में पुकार केलखिन, तत्र गत्वा जगन्नाथम देवदेवं वृषाकपिं पुरुषं पुरुष सूक्तेन उपतस्थे समाहितः। सब गोटे बैस के पुरुष सूक्त के पाठ केलखिन है, भगवान के लेल पुकार केलखिन। आकाशवाणी भेलै, गिरम समाधो गगने समीरिताम, हे ब्रह्मा जी अहाँ सब निर्भय भऽ जाउ, हमरा पता है कंस के अत्याचार से और ओकर मंत्री के अत्याचार से असंख्य पापी राजा सब अत्याचार से धरती दलमलित भऽ गेलै। हम अवतार लऽ रहल छी कृष्ण के रूप में और हमर जे प्राण शक्ति छै तो राधा रानी ओहो प्रकट भऽ रहल छथि, हमर जे ग्वाल बाल सब गोपी सब ओहो प्रकट भऽ रहल छथि, वृंदावन धाम जमुना मैया सब आबि रहल छथि, असंख्य गैया प्रकट भऽ रहल छथि। हम अनेक लीला करब। 11 वर्ष 56 दिन भगवान वृंदावन में रहलखिन, 14 वर्ष भगवान मथुरा जी में रहलखिन और 100 वर्ष भगवान द्वारका में जाकर रहलखिन। हम 125 वर्ष रह के धरती पर धर्म के प्रचार करब, धर्म के स्थापना करब। यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य यदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवाम युगे युगे। भगवान वचन दऽ देलखिन महाराज। देवता सब पुकार केलखिन, सरकार बहुत देर भऽ गेलै, जल्दी से अबियौ आब सरकार। इमर देवकी के विवाह वसुदेव जी महाराज संगे निश्चित भऽ गेलै। देवकी महारानी के लेल बहुत रास सामग्री देलखिन कंस महाराज, हजारों रथ, हजारों दास दासी, हजारों घोड़ा, हजारों स्वर्ण मणि माणिक के इत्यादि के ढेर लगा देलखिन। और अपन बहिन के बड मानित रहथिन तो बहिन के बेदागरी करे ला अपने ड्राइवर बन गेलखिन, अपना बहिन के अपने लऽ जाय। रथ पकड़ि कऽ लगाम बैस गेलखिन। देवताके नहि रहल गेलनि। देवता और स्त्री के पेट में बात नहि पची छै, दुनू गोटे के श्राप पड़ल छै, ओ नुका के नहि राखि सकै छथि बात के। देवता घोषणा कऽ देलखिन, श्याम त्वामष्टमो गर्भो हंताम याम बहसे बुध। हे महाराज कंस, जे बहिन के लऽ के जा रहल छी अहाँ ओकर सासुर, ओकरे आठम संतान अहाँके काल हैत। ई सुनैत देरी रंग बदलि गेलै महाराज। जे बहिन के एते मानदान, झोट्टा पकड़ के सीधे खसा देलखिन नीचा आ तलवार निकालि कऽ वध करबै। बसदेव जी महाराज कहलखिन, वचन दै छी अहाँके हम, हमर पत्नी के त्याग कऽ दियौ। कियाकि हस्बैंड तऽ छथिन नहि, ई के छथिन? पति छथिन। पति के बड़ा व्यापक अर्थ होइ छै। पति मने पातीत इति पति, जो अपने पत्नी के इज्जत की रक्षा करे, जो पत्नी का संरक्षण करे, उसी का नाम पति है। आइ काल्हि हस्बैंड सब भऽ गेलै। अच्छा, होली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। हमरा सबके गुरु जी तिरुपति बालाजी में पढ़बैत रहथिन एक दिन, तऽ कहलखिन, देखियौ, हिंदी में कहलखिन हो, संस्कृत में, महिला सबके विवाह भऽ जाइ छनि तऽ दूरे से पता चलि जाइ छै जे सिन्दूर छनि, चूड़ी छनि। बच्चो सबके विपैत छै, जबरदस्ती सुनबै लए आनि लै छै अहाँके। ओ कहै छै, हमर खेल कूद के उम्र है, हमरा जबरदस्ती एतऽ बैसे नहि आय। टाइम मारि दै छै एक बेर। कनि घुमा दियौ बाबा के, घुमा दियौ। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। कहलखिन, कैसे पता करोगे कि पुरुष का स्त्री के तऽ चिन्ह छनि, मंगलसूत्र, चूड़ी, सिंदूर, किछु ने किछु रहिते छनि। लेकिन पुरुष समुदाय में, पुरुष वर्ग में तऽ कोनो लॉकेटो तकेटो नहि रहै छै जे बुझते लोक जे हँ चलो विवाह भऽ गेल छनि हिनकर। तऽ केना बुझबै जे पुरुष के बियाह भऽ गेल छै? चेहरा पर हंसी नहि हो, मुख पर हंसी नहि हो, हंसबै। आब अहाँ हंसबो करबै तऽ घरमे परमिशन लेबऽ पड़त, हम हंसू कि नहि हंसू। तैं हंसबै। पति छथिन बसदेव जी, कहलखिन, अहाँके हम वचन दै छी, हमर जे संतान हैत से इनके दऽ देब अहाँके हम। ठीक छै, दुनूके कारागारमे दऽ देलखिन। समय अयला पर 6टा संतान, 6 संतानके नारद जीके प्रेरणासँ कंस महाराज वध कऽ देलखिन। कियाकि कंस महाराज जे मारलखिन नारद जी के प्रेरणा से, ई सब नारद जी के चेला, हिनका सबके दुनिया में नहीं रहबाक रहे, जल्दी से चटपट चटपट हिनकर सबके इलाज भऽ गेलनि, टिकट कटा के विदा कऽ देलखिन। भगवान के बड़ा टेंशन भऽ गेलै। बलराम जी के तऽ जखने भेंट करे लेथिन कंस, शेषनाग छिया ई, तऽ ठोर दाबि देथिन। ताहि दुआरे तुरंत योग माया के बचा बजा के दुर्गा जी के आ कहलखिन, हमर जे माँ छथि देवकी मैया, हुनका कोख से बच्चा के निकालि के आ नंद बाबा के एहिठमा जे वसुदेव जी के पति रोहिणी नुका के रहै छथिन, हुनकर पेट में जाके राखि दियौ। बिना भेनहिए बच्चा पेट में से जाके राखि देलखिन। 8 मासक बच्चा डायरेक्ट पेट में। नंद बाबा के आश्चर्य लगलनि, पेट के नमहर भऽ गेलै। नंद बाबा दौड़ल दौड़ल गेलै सांडिल मुनि लगमे, सरकार की कहू, हमर रोहिणी बहिन के पेट बड नमहर भऽ गेलनि आ दर्द सेहो करै छै। कहलखिन, चिंता नहि करू, ब्रह्म घर में आबि रहल छथि, ब्रह्म आबि रहल छथि। तखन शांत भेलखिन। इम्हर लोक के भेलै जे कंस के डर से देवकी के बच्चा पेटे में मरि गेलै। आब अष्टम पुत्र के रूप में भगवान तैयार छथि। राधा जी के विदा केलखिन, राधा रानी के। फेर दुर्गा महारानी के बजेलखिन, एकटा और काज कर दिया। की काज करू? गच्छ देवी व्रजम भद्रे गोप गोभीर अलंकृतम। एक बेर और अहाँ चलि जाओ ब्रजमंडल, नंद बाबा के पत्नी यशोदा मैया के कोख से अहाँ जन्म लिअ, एहि अवतार में अहाँ हमर बोहिन बनि जाओ। दुर्गा जी बोहिन छथिन कृष्ण भगवान के। विंध्यवासिनी भगवती जे छथि ओ बोहिन छथिन भगवान के। तऽ बोहिन कहलखिन जे बोहिन से मंगनी में छुछे छुछे काज करेबै कि बोहिन के किछु देबो करबै? कहलखिन, हाँ, अगर अहाँ काज कऽ देब तऽ साल में अहाँके 4 गो दुर्गा पूजा हैत। एकटा के कहैया माघ, चैत, अखाड़ और आसीन, ई 4 गो दुर्गा पूजा घरे घरे पूजा हैत, गामे गामे मंदिर हैत, लोग खूब पूजा करत, खूब पातेर देत, रंग बिरंग के मिष्ठान देत और सबके अहाँ मनोकामना पूरा करबै। दुर्गेति भद्रकालीति विजया वैष्णवीति च कुमडा चंदिका कृष्णा माधवी कन्यकेति च। अनेक नाम से लोग अहाँके पुकार करत, केओ दुर्गा, केओ कृष्णा, केओ जमुना, केओ काली, भद्रकाली, मंगला, तुलसी, अनेक नाम से अहाँके लोग पुकार करत और सबके कामना पूरा करबै अहाँ। नंद बाबा के सेहो 80 साल तक बच्चा नहि भेलै, 80 साल उम्र भऽ गेलै। संजोग से किछु महात्मा सब गाम में कीर्तन करैत करैत एलखिन तऽ नंद बाबा बड्ड सेवा हुनकर। नंद बाबा के पत्नी यशोदा में सेहो खूब सेवा केलखिन। महात्मा जी के मुंह से निकलि गेलनि, मैया पुत्रवती भव। मैया कहलखिन बुढ़ारी अवस्था में धियापुता हेतै, 80 साल उर्दा भऽ गेलै हमर। कहलखिन कोनो बात नहि, निकलि गेलै तऽ निकलि गेलै, अहाँके सेवा से हमसब प्रसन्न छी, अहाँके बुढ़ारी अवस्था में धियापुता हेबे करत, चिंता नहि करू। यशोदा मैया सेहो गर्भवती भऽ गेलखिन समय एला पर। इमर महाराज देवकी के सेहो पूर्ण गर्भ छनि और इमर यशोदा के। यशोदा देवकी संगी छथिन, सहेली छथिन, बचपन के सखी छथिन। दुनू गोटे के एक दिन जमुना कात में भेल रहन गप। हमरा जीवन में अगर विपत्ति भऽ सके हुए, कियाकि हमरा एकटा महात्मा कहने छथि कि जखन हमरा संतान है तखन हमरा पर बड़ पैघ ग्रह रहत, हम जेल में बंद रहब। यदि हम अपन बच्चा के इनके देब तऽ अहाँ पोसि लेब। यशोदा कहलखिन बच्चा के के कहैया, हम अपन प्राण दऽ कऽ अहाँके लेल सबटा चीज हम कऽ सकै छी। ई बुझल छनि देवकी मैया के, यशोदा मैया कहने छथि। आब समय आबि गेलै महाराज, भादव के महीना, रोहिणी नक्षत्र, अष्टमी तिथि, कृष्ण पक्ष, भयंकर मेघ, कारी खटखट, भयंकर महाराज वर्षा भऽ रहल छै, आंधी तूफान के समय छै, घर से लोग निकलि नहि रहल है। जखन बड बरखा बुनी होइ छै तऽ लोकके एकेटा चीज फुराइ छै, घरमे जाकऽ अपन सुति रहै कमल ओढ़ि कऽ, के बाहर जाय, एहि थाल कीचमे जायब नहि, बढ़िआँ से नीक सुतल रही। तऽ योग माया सबके सुता देने छथिन और मध्य रात्रि में ठीक बीच राति भगवान प्रकट भऽ गेलखिन महाराज। सा देव की सर्व जगन निवास, भगवान प्रकट भऽ गेलखिन। तऽ देवकी महारानी बड़ा प्रेम भाव से भगवान के दुग्ध पान कराबै छथि। भगवान कहलखिन मैया आप पूर्व जन्म हमर बड़ तपस्या केने रही, अहाँ रही पूर्व जन्म अदिति, बसदेव जी रहत कश्यप नाम के महात्मा, अहाँके हम वचन देने रही ने, ताहि दुआरे आइ देखियौ हम बेटा बनि कऽ अहाँके आबि गेलहुँ। भगवान कहलखिन अखन हमरा लऽ कऽ चलू नंद बाबा के एहिठमा। तऽ तोरीमे लऽ कऽ बसदेव जी विदा भेलखिन। जाकि उठेलखिन तऽ हाथक हथकड़ी पैरक बेरी टूटि गेलनि, 7टा फाटक रहे महाराज लागल, क्रमशः सबटा टूटि गेलै। बाहर में बड़का बड़का सेना फौज, सेनापति, सेनाध्यक्ष, पैराकांडो सब एकदम तैनात, लेकिन महाराज सबके से जोग माया सुता देलखिन, संसारक नींद आइए लागल छै, सब सब सुतल है, केवल कंस महाराज जागल छै, कियाकि कंस के पता छै हमर काल अबै वाला है, कखन सूचना भेटत जे दौड़ जाए। वह मध्यरात्रि में भगवान के लऽ कऽ टोकरी में विदा भेलखिन। गेट पर एलै तऽ झमाझम बरखा होइत रहे महाराज। बसदेव जी सोचै छथि बाहर लऽ जायब तऽ सू छथिन, कहीं सर्दी तर्दी भऽ गेलनि तऽ एके दिन का बच्चा। ई जाबे सोचैत रहथिन तऽ शेषनाग भगवान सहस्त्र फन काटि कऽ पाछू आबि कऽ लटकि गेलखिन बथिया पर, हमर स्वामी के पानि नहि पड़ि जाय, लटकि गेलखिन पाछू पाछू। जमुना नदी के तट पर जना तना एलै, हवा तऽ ततेक बहै छै जे पथिया डगमगाइ छै, अपनो रास्ता में भोतला जाइ छै, इमहर से इमहर से इमहर भयंकर गाछ वृक्ष अर्रा के खसै छै। लेकिन भगवान पर पूर्ण विश्वास कऽ बसदेव जी जमुना नदी के कात एलै। इमहर जमुना जी देखलखिन हमर स्वामी, हमर श्याम सुंदर कन्हैया, हमर पति एते दिन पर परदेश से आबि रहल छथि, नौकरी पर गेल रहथि। स्वामी गेला पर शास्त्र कहै छै स्वामी अगर संग में नहीं छथि तऽ स्त्री श्रृंगार नहीं करैत, लेकिन जाकि स्वामी अबै छथिन तो 16 श्रृंगार से विभूषित भऽ जेबाक चाही। तो जमुना जी मैया, जमुना महारानी एते दिन तक उदासी में रहथि, लेकिन पता चललनि हमर प्राण धन आबि रहल छथि, तऽ जेहो मेकअप रहै सब कऽ लेलखिन। ततेक मेकअप कऽ लेलखिन जे जमुना जी में बाढ़े आबि गेलै। आब अहाँ बुझि सकै छी एतेक आनंद आबि गेलनि, बाढ़ि आबि गेलै। तऽ केहन बाढ़ि आबि गेलै महाराज, नंद ओ बसदेव जी जे पैर देलखिन तऽ एके बेर धस धसा गेला। भगवान के भेलनि जे जखन हमर पिताजी मरिए जेतै तखन ई ब्याहे दान कऽ किया, ई तऽ डूबि जेतै। तुरंत पैर निकालि देलखिन, हे ससुर के नाक तक ठेकै छी कि नीचा? भगवान पथिया से पैर नीचा। जमुना मैया के चरण स्पर्श प्राप्त भेलनि। मार्गम ददौ सिंदूर वस्त्रिय, महाराज रास्ता दऽ देलखिन। जेना समुद्र राम जी के रास्ता देने रहथिन, ठीक तेना जमुना मैया रास्ता दऽ देलखिन। बसदेव जी हे पार एलथि, जना तना एलथि नंद बाबा के ओहिठमा। आ नंद बाबा के सेहो नींद नहि होइ छनि, कियाकि डॉक्टर नहीं कहि देलकनि जे मैया के आइए हेतनि बच्चा। अब नींद नहि, केना नींद हेतनि महाराज, एहि बच्चा होय वाला है। तऽ नंद बाबा जे छै अपन बोहिन सुनंदा कने छथि अरियाइत के। सुनंदा महारानी कहने छथिन, जा कि बच्चा हेतै तऽ पहिले 9 लखा हार हमरा चाही, तखने कोन काज करब। नंद बा एक हाथ में 9 लखा हार, एक हाथ में झोड़ी माला पकड़ने, अखन तक नहीं भेलै, अखन तक नहीं भेलै, अखन तक। भगवानक नाम के साथी हुनका नारायण नारायण जप करबाक चाही। तऽ की कहै छथिन, अभी तो भयो नाही, अभी तो भयो ना। वएह बीच में वसुदेव जी महाराज आबि गेलखिन, चुपचाप यशोदा मैया लग में लल्ला के राखि देलखिन। आ ओ बेटी जे भेल रहथिन योग माया, तिनका लऽ कऽ कंस के कारागार में आबि गेलथि। ओ बेटी अबैत देरी हल्ला प्रारंभ केलकै महाराज, भयंकर हल्ला। कंस महाराज आबि कऽ उठा कऽ पटकै के प्रयास केलखिन, हाथ से चोट आकाश में चलि गेलखिन महाराज। भगवती अष्टभुजी आकाशवाणी केलखिन, रे दुष्ट पापी कंस, तोहर काल लेलखुन है, तू अपन खैर मना ले। और सीधे अलक्षित भऽ कऽ पहुंच गेलखिन विंध्य पर्वत पर में। प्रेम से कहियो विंध्यवासिनी मैया की जय हो, दुर्गा महारानी की जय हो। आब इमर सुनंदा महारानी अपन भौजी के सेवा करे ले सामग्री सब लऽ के एलथि जे लल्ला हेतनि, कनि लल्ला के सबटा व्यवस्था कऽ ली जन्म काल के। ओ जे एलथि तऽ लल्ला पहिले से ऑलरेडी भऽ गेल, चौं चौं करैत किलकारी मारैत दौड़ के जाके महाराज नंद बाबा कहलखिन, नंद बाबा बधाई हो, बधाई हो, लल्ला भयो है। आब तो महाराज खुशी के ठिकाना नहीं। नंद बाबा दौड़ के गए जमुना जी में स्नान कलथि आ 2 लाख गैया गोदान करे के संकल्प कर लेत महाराज। अब तो महाराज नंद घर आनंद भयो, जय कन्हैया लाल की। कनी ताली बजेबियो सब गोटे। बीचो बाटे जा सकै छी, कोनो दिन परोछे बाटे जा एक बार और घुमि कऽ तब हम कनी कथो कहै छियै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। नंदस्वात्मज उत्पन्ने पथिया सहित हंसी लगी छै। बोले प्रेम से कृष्ण कन्हैया लाल की जय हो। नंदस्तु आत्मज उत्पन्ने जाताह्लादो महामना आहूय विप्राण वेद ज्ञान स्नात सुचीरलंकृत। नंद बा खूब बधैया मनेलथि, खूब उत्सव मनेलथि, ब्राह्मण गण के बजेलथि, सबके हकार देलखिन, खूब वेद पाठ भेलै महाराज। और रंग बिरंग के सोना चांदी हीरा जवाहरात वस्त्र मणि जन सामग्री गैया खूब दान कलथि हैं। आओ हम वहां सब गोटे मिलके नंद बाबा के आंगन में खूब प्रेम से उत्सव मनाबी। बोले प्रेम से वत्सल भगवान की जय। अब वहां से बैस जाओ, बैस के खूब आनंद मनेबियो कि ठारे भऽ के नचबे, नचबे तखन तऽ ठीक छै। हो नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। कन्हैया लाल की मदन गोपाल की जय। कन्हैया लाल की मदन गोपाल की जय। कन्हैया लाल की मदन गोपाल की जय। कन्हैया लाल की मदन गोपाल की। हो नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल। हरि बोल। कनी करकरा के ताली बजा कर मसुएल जगह में। घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पाल की जय। ओ नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल की। नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल। गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल नंदलाला। गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल। संभार ब्रजवाला। ओ नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल की। हाथी दिनी घोदिनी और दिनी पाल की। हाथी दिनी घोड़ा दिनी और दिनी पाल की। हाथी दिनी घोड़ा दिनी और दिनी पाल की। हाथी दिनी घोड़ा दिनी और दिनी पाल की। ओ नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल। ओ नंद या लाल की। नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल की। नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल की मदन गोपाल की। जय कन्हैया लाल की मदन गोपाल की। हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की। ओ नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल की। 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 अब कनी पाछू घसे के सब बैसू तऽ अपन अपन जगह पर में। ए धिया पुता सब सब पाछू करू सबके। गमछा वाला धिया पुता सब सब पाछू। आंगने में बधैया बाजे, आंगने में बधैया बाजे, आंगने में बधैया बाजे, बधैया बाजे, बधैया बाजे, बाजे बधैया, बधैया बाजे, आंगने में बधैया बाजे, आंगने में बधैया बाजे, आंगने में। चंद्रमुखी मृग नैनी गोकुल की, चंद्रमुखी मृग नैनी गोकुल की, नैनी गोकुल की, नैनी गोकुल की, नैनी गोकुल की। चंद्रमुखी मृग नैनी गोकुल की, गोरख तान, गोरख तान रागने में, गोरख तान रागने में, बधैया बाजे, आंगने में बधैया बाजे, आंगने में। भरी प्रेम दागन नाचे। प्रेम भरी, प्रेम भरी प्रेम दागन नाचे। प्रेम भरी प्रेम दागन नाचे, दागन नाचे, प्रेम दागन नाचे, प्रेम दागन नाचे। नूपुर बांधे, नूपुर बांधे पायने ने, नूपुर बांधे पायने ने, भैया बाजे आंगने में, बधैया बाजे आंगने में, बधैया बाजे आंगने में। न्योछावर श्री कृष्ण ललाटे। जय हो। न्योछावर कृष्ण लला, न्योछावर श्री कृष्ण ललाटे। नहीं कोई लाजन, नहीं कोई लाजन मांगने में, भैया बाजे आंगने में, बधैया बाजे आंगने में। या अली यह कौतुक देखत, राधा लगी यह कौतुक देखत, बीती रजनी जागने में। आगू में फेंकू, आगू में, आगू में बीती कैमरा चलै छै। रजनी जागने में। दूर के फेंकू, दूर के। बधैया बाजे आंगने में, बधैया बाजे। जुमा के फेंकू दूर। बधैया बाजे आंगने। रोला आगू, आगू। आंगने में। आगू से हट के। बाजे बधैया। एतै से नहि फेंकू ना, आगू जा। बधैया बाजे आ, भैया बाजे आंगने, भैया बाजे आंगने में, बधैया बाजे। आगू बढ़ के बढ़ू, आगू बढ़ के। भैया बाजे आंगने में, बधैया बाजे आंगने में, बधैया बाजे आंगने में। राधे। आगू से ओ रोड पर मे सेहो उम्हरो लोक सब छथिन। जे एतै से तऽ एक दूटा बूढ़ पुरान के जाबे मुंह नहि टूटतै अहाँके। अस्थिर से फेंकू, अस्थिर से। आ लगले ओ बच्चा के कपार पर ओ देखी। हो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। साउंड प्रेम से मस्ती में। रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। हो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। हो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। ओ लाला जायो है, अरे गोपाला जायो है। ओ लाला जायो है, अरे गोपाला जायो है। हो ब्रज में, जय हो। हो ब्रज में जय हो। सब बिसरि गेलै ताली बजेनाइ। कनि हाथ ऊपर कऽ के प्रेम से। ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है, लाला जायो है, अरे गोपाला जायो है। ओ लाला जायो है, अरे गोपाला जायो है। के ब्रज में, के ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। हरि बोल। ब्रज 84 कोस में भैया, ब्रज 84 कोस में भैया, ब्रज 84 कोस में भैया, ब्रज 84 कोस में भैया। सब कहे धन्य यशोदा मैया, सब कहे धन्य यशोदा मैया, सब कहे धन्य यशोदा मैया, सब कहे धन्य यशोदा मैया। अहूँ सब बैस जाओ, चॉकलेट बिस्कुट लोग बैसे के खाइए, बैस जाओ अहूँ सब। सब कहे धन्य यशोदा मैया, सब कहे धन्य यशोदा मैया। 80 बरस की आयु में सुत ऐसो पायो है। 80 बरस की आयु में सुत ऐसो पायो है। ओ ब्रज में, ओ ब्रज में, ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। अरे चाचा जी आगू से निकलो, कैमरा खस पड़त, चलो आगू से निकलिए, जाओ दिया बता उसको लग रोड पर ताबे जाओ घूमो। ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। सबके प्रेम से कहियो बधाई हो, बधाई हो। यूथक यूथ नंद घर आवे, यूथक यूथ नंद घर आवे, बाल बाल सब हिल मिल गावे, बाल बाल सब हिल मिल गावे, बाल बाल सब हिल मिल गावे, बाल बाल सब हिल मिल गावे। ब्रह्मानंद समान आज सुख सबने पायो है। ओ ब्रह्मानंद समान आज सुख सबने पायो है। ओ ब्रज में, ओ ब्रज में, हो तते चॉकलेट बिस्कुट लाग ली मोने ने लगी छै ककरो। हो ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। हो ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। लाला जायो है, अरे गोपाल जायो है। ओ लाला जायो है, अरे गोपाला जायो है। ओ ब्रज में, जय हो, ओ ब्रज में, जय हो। ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला राधा वर सुगर कन्हैया, ब्रजजन को नवनीत खवैया। श्री राधा वर सुगर कन्हैया, ब्रजजन को नवनीत खवैया। देखत ही मन लेत चुरैया, अपनु सर्वस इनको दीजे। देखत ही मन लेत चुरैया, इनको सर्वस अपनो दीजे। सोई सुकृति जो इनको ध्यावे, कोई सुकृति जो इनको ध्यावे। आरती बाल कृष्ण की कीजे, आरती बाल कृष्ण की कीजे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल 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 हरि। जय जय श्री राधे, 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 जय श्री राधे, जय जय श्री राधे। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। इदम मारार्तिक्यम सांक्षात स्ववाहन स्वपरिवाराय भगवते श्री राधा कृष्णाभ्याम नमः। ओम देवाभिवंदनम, पुष्पाभिवंदनम, आत्माभिवंदनम, ज्वालामालिन्ये नमः, रत्नेश्वर्ये नमः। सब गोटे कनि बैस जैतियै ने तऽ कृपा होइतै। भऽ गेलै। कनि पाछू भऽ जाउ सब गोटे, दुनू गोटे आरती में बढ़ा दियौ, फूल लिअ। हरि ओम। यज्ञेन यज्ञमय सन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न, देहनागम महिमानः सचन्द्र पूर्वे साध्या सन्ति देवा, सेवन्ति कावकुल चम्पक पाटलाब्जे, पुन्नागजाति करवीर रसाल पुष्पै, बिल्व प्रवाल तुलसी दल मंजरीभिः, त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नाना सुगंध पुष्पाणि यथा कालोद्भवानि च, पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर। एष मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। ओम श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः। श्री राधा कृष्णाभ्याम नमः। जय जय श्री राधे। बोले प्रेम से भागवत भगवान की, श्री व्यास श्री परीक्षित जी महाराज की, आज के आनंद की। यानी हाथ उठाकर सब गोटे जय जय श्री राम, जय जय श्री राम, हर हर। यानी जोर से कहबो करिए महादेव, खाली व्यास जी के भरोसे नहीं रह जाए। हाँ, हम कहलिए हर हर तो सब अपन उतनी पर रुक गेलो अपन। यो हर हर महादेव। आब लगे छै चॉकलेट खेल के सब गोटे बैस के बड़ा प्रेम से अहिना शांति बना के सब गोटे प्रसाद लऽ लिअ और काल्हि पुनः सब गोटे समय पर में आबि कऽ कथा श्रवण करब। एकटा और बधिया गवैया जी महाराज सुना रहल छथि, सब गोटे श्रवण करी। राधे राधे। ब्रज में है रही जय जयकार नयो है, ब्रज में है रही जय जयकार लाला जायो है, ओ लाला जायो है, अरे गोपाला जायो, ओ लाला लाला जायो है, अरे गोपाला जायो। कि ब्रज में, कि ब्रज में है रही जय जयकार लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। बाल बाल सब हिल मिल आवे, बाल बाल सब हिल मिल आवे, जिसके दूध नंद घर में पायो। ब्रह्मानंद समान आज सुख सबने पायो। के ब्रज में, के ब्रज में, के ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ब्रज 84 कोस में भैया, ब्रज 84 कोस में भैया, सबके धन्य यशोदा मैया, सबके धन्य यशोदा मैया। 80 साल की आयु में सुख ऐसो जायो है, ओ 80 साल की आयु में सुख ऐसो पायो है। के ब्रज में, के ब्रज में ताली बजा के सबको है रही जय जयकार नंद घर लाला जायो। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है, ओ लाला जायो है, अरे गोपाला जायो, ओ लाला जायो है, अरे गोपाला जायो। मन में है रही जय जयकार नंद लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद घर हरे जय जयकार नंद है रही जय जयकार नंद घर लाला जायो। नंद के लाला की जय हो, बधाई हो बधाई हो बधाई हो बधाई, लाला की बधाई हो, कान्हा की बधाई, लाला की बधाई हो, लाला की बधाई, बधाई हो बधाई हो भाई हो बधाई, बधाई हो बधाई हो बधाई हो बधाई हो बधाई हो बधाई हो बधाई, लाला की बधाई हो, कान्हा की बधाई हो, लाला की बधाई हो, कान्हा की बधाई हो। राधे बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। एकटा स्पेशलो प्रसाद छै, अहाँ सब लऽ लिअ, फ्रूटी सेहो व्यवस्था केने छथि सब लए। एकटा जूस छै, फ्रूटी सेहो अहाँ सब सब गोटे लऽ लेब तखने जायब। राधे। लाला जन्म सुनी आई यशोदा मैया देवे बधाई। लाला जन्म सुनी आई यशोदा मैया दे दो बधाई। लाला जन्म सुनी आई यशोदा मैया दे दो बधाई। देखो बधाई मैया दे दो बधाई, देखो बधाई मैया दे दो बधाई। लाला जन्म सुनी आई यशोदा मैया दे दो बधाई। हरि बोल। जन्म सुनी आई बधाई मैया दे दो बधाई, दे दो बधाई मैया दे दो बधाई, दे दो बधाई मैया दे दो बधाई। लाला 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 जन्म सूर्य जसोदा मैया दे दो बधाई। कृष्णा जन्म सुनी आई जसोदा मैया दे दो बधाई। पायल भी लूंगी मैया बिछुआ भी लूंगी, पायल भी ए मैया, पायल भी लूंगी मैया बिछुआ भी लूंगी। किनका कहै छनि लोहना वाली के? हाँ, हिनका हिनका कहै छी जे बधैया भऽ रहल छै, आइ पायल आइ बिछुआ तऽ हमरा किछु नहि भेटलैए। आइ तऽ हमरा छलै राय जी के गड्ढ गड्ढा उखाड़ि देतै। आइ राय जी के नचबै छलियै कला से देखलियै एना के नचा। पायल भी दे दे मैया भी दे दो, पायल भी दे दो मैया बिछुआ भी दे दो, पायल भी दे दो मैया, दे दो मैया, दे दो मैया, पायल भी दे दो मैया बिछुआ भी दे। नथिया की, नथिया की, नथिया की दे दो सनबाई यशोदा मैया दे दो बधाई। नथिया की दे दो सनबाई यशोदा मैया दे दो बधाई। लाला जन्म सुनी आई यशोदा मैया दे दो बधाई। लाला जन्म सुनी आई दे दो बधाई राधे मैया दे। महाराज जी किनको पर्स खेस पड़लै ने, पर्स में चाहियो किछो कि ओहिना छुछे। हाँ बढ़िया छै कि किनको पर्स है बढ़िया रुपया है, माने कथा सुनी लोक अबै छै रुपया लऽ के मतलब ने पर्स है। एहिमे अहाँके एकटा 200 रुपया नमरी दूटा माने 400 भेल आ 50 टकी सौ और खुला रुपया सब सेहो छै। छोटकी पर्स पर्स छै जिनकर वैसे हो हुनके छियै। अरे रुपया लऽ के अबै छै बेसी आ चढ़बै छै 10 टकी, देखियौ तै हरा गेलै अहाँके। लाला जन्म सुनी आई यशोदा मैया दे दे बधाई। लाला जन्म सुनी आई यशोदा मैया दे दो बधाई। साड़ी भी दे दे मैया लहंगा भी दे दे, साड़ी भी दे दे मैया लहंगा भी दे दे, साड़ी भी दे दे मैया लहंगा भी दे, साड़ी भी दे दे मैया लहंगा भी दे दे, लहंगा भी दे दे मैया लहंगा भी दे दे। चुनर की है हो चुनर की हो चुनर की दे दे सिलवाई यशोदा मैया दे दो बधाई। चुनर की दे दो सिलवाई यशोदा मैया दे दो बधाई। लाला जन्म सुनी आई यशोदा मैया दे, लाला जन्म सुनी आई यशोदा मैया दे दो बधाई। बधाई हो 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 बधाई हो। आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही। आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही। आज मैया यशोदा के द्वार बधैया, आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही। बाज रही हो मैया बाज रही, बाज रही हो मैया बाज रही। आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही। आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही। राधे कंगन भी दे दे, चूड़ी भी दे दे मैया, कंगन भी दे दे। पायल की, जय हो। पायल की दे दे बजवाई, यशोदा मैया दे दे बधाई। पायल की दे दो बनवाई, यशोदा मैया दे दो बधाई। लाला जन्म सुनी आई, यशोदा मैया दे दे बधाई। लाला जन्म सुनी आई, यशोदा मैया दे दो बधाई। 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 यशोदा मैया। खिलौना सब आब सबटा खिलौना सब लुटा गेलै छै, छै। अच्छा, लिअ। एकटा एकटा खिलौना कहियौ। हाँ। गवैया जी कहै छथि जे बधैया आबिए नहि रहल छै तऽ बधैया गाबी की? मौसी सब एतऽ एलखिन हेँ, दीदी सब। पाहुन सब पर्स लऽ के आयल छथिन, लेकिन कहाँ दिन कहै छथि गवैया जी। ओ ठीक छै बात सबटा। दियौ, पैसा दियौ। कंगन लेबो है ललना के बधैया, कंगन लेबो है ललना के बधैया, कंगन लेबो है ललना के बधैया, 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 कंगन लेबो है, कंगन लेबो है ललना के बधैया, कंगन लेबो है ललना के बधैया। साल भी लूंगा तो सोला भी लूंगी, साल भी लूंगी तो साला भी लूंगी, साल भी लूंगी तो साला भी लूंगी। कंगन लेबो, कंगन लेबो, कंगन लेबो है ललना के बधैया, कंगन लेबो है ललना के बधैया, कंगन लेबो है ललना के बधैया। हरि बोल। नथिया भी लूंगी, चूनर भी लूंगी। नथिया तथिया बहुत भेल, कुर्ता धोती से हो गई। कुर्ता भी लूंगी, धोती भी लूंगी, कुर्ता भी लूं लूंगा। कुर्ता भी लूंगा, नथिया भी लूंगा, कुर्ता भी लूंगा, धोती भी लूंगा। कंगन लेबो, मोबाइल लेबो है ललना के बधैया, मोबाइल लेबो है ललना के बधैया, ललना के बधैया, ना के बधैया, ना के बधैया, ना के कंगन। एक बार सब गोटा पूरा जोशो खरोश के साथ, कंगन लेबो है ललना के कंगन लेबो है ललना के बधैया, कंगन लेबो है ललना के बधैया, कंगन लेबो है, कंगन लेबो है ललना के बधैया, कंगन लेबो है ललना के, ललना के, ललना के बधैया। कहै छथि सोहर कहै लए, रुपैआ रखने छथि अहाँ, सोहर कहियौ। सोहर से पहले एक लाइन और हम कहऽ चाहै छियै। एक लाइन से काज नहि चलत। अयो तऽ ई लुटबैये वाला ने चीज छै कि राखे वाला चीज छै से कहू। हाँ, जय हो। बैसबै तखन ने। 2 मिनट अहाँ सब आओर बैसियौ आ गवैया जी सोहर सुना रहल छथि। ललना रे ललना, लल प्रगटल शशिकुल नंदन श्री यदुनंदन। ललना रे प्रगटल शशिकुल नंदन श्री यदुनंदन। के लाला की, जय हो। राधा रानी सरकार की जय हो। जय जय श्री राम, राधे, जय जय श्री राम, राधे।